आरती, पापियों को पाप से है तार। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, नव ज्योति जगाने वाला है। ये अमर ग्रंथ ये जय हो। ये पंचम वेद निराला है, नव ज्योति जगाने वाला है। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, ये जग मंगल की आरती। पापियों को पाप से है तारती, भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरणी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल भव पंथ को सन्मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला है। ये मधुर बोल जग फंद खोल सन्मार्ग दिखाने वाला है, जय हो। बिगड़ी को बनाने वाला है। श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घनश्याम यही, ये प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से है तारती। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि बोल। प्रेम से बोले श्री सदगुरुदेव भगवान की जय जय हो। सब संत भगवान की जय हो। श्री व्यासी महाराज की जय हो। हरि ओम। मा जगेन जगमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न एहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरि ओम। ॐ सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रबालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। ॐ नानासुगन्धपुष्पाणि तथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहान् परमेश्वर, गृहान् परमेश्वरी। ॐ एष मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। ॐ श्री शङ्खसायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधाकृष्णाभ्यां नमः। श्री पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। राधे राधे। राधे। जय श्री राधे श्याम। राधे। राधे। जय श्री राधे श्याम। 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 राधे। जय श्री राधे। जय श्री राधे श्याम। जय श्री राधे। राधे। जय श्री राधे श्याम। राधे। हरि ओम तत्सत्। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुनाम गुरवे नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम भगवते श्री सरस्वत्यै नमः। ओम श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। ओम अस्मत् सर्वगुरुभ्यो नमः। ओम हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यंता वंदे श्री गुरु परंपरा। ध्येयं सदा परिभवगणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दालव्याण रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादीन पुण्यानिमान परम भागवता। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जोग पाणी। धर्म प्रोजित कैत्रवोत्र परमो निर्मत्सराणाम सताम। वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परैरीश्वरः, सद्यो हृद्यवरुध्यते कृतभिः शुश्रूषुभिस्तत्क्षणात्। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव। पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। वन्दे देवमुमापतिं सुरगुरुं, वन्दे जगत्कारणं, वन्दे पन्नगभूषणं मृगधरं, वन्दे पशूनां पतिम्। श्री राधा मेरी मातु है, पिता मेरो घनश्याम। इन दो के चरणन में कोटि कोटि प्रणाम। जय राधे, श्री राधे, राधे राधे प्रिया प्रिया। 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 जय राधे, श्री राधे, मीठी मीठी ताली के साथ। राधे राधे प्रिया प्रिया। जय राधे, श्री राधे, राधे राधे प्रिया प्रिया। जय राधे घन श्याम राधे। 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 जय राधे, श्री राधे, राधे राधे प्रिया प्रिया। जय राधे, श्री राधे, राधे राधे प्रिया प्रिया। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय। जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। राधे ट्रेवल। श्री राधे। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव, परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान, हुनक चरण कमल कोटि शह दंडवत प्रणाम करेत, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान, भागवत भगवान के चरण कमल कोटि शह दंडवत प्रणाम करेत, समुपस्थित समस्त श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति, मानव जीवन का परम धन एकमात्र श्रीमद् भागवत कथा, भगवान नाम संकीर्तन, जिनकर चरण शरण ग्रहण केने बिना एक कलयुग में जीवन यापन करे वाला जीव के कल्याण असंभव छै। अगर जागतिक जीव चाहे छै जे हमर कल्याण हुए, तो समय रहे तो भगवान का कथा और भगवान के नाम से अविलंब संबंध जोड़ लैत, तखने ई माया छोड़ै छथिन। नहीं तो भगवान के माया अत्यंत बलवती छथिन। बड़का बड़का महात्मा के नहीं छोड़लखिन तो हमरा सब कतऽ छोड़तै? सुखी मीन जे नीर अगाधा, जिमी हरि शरण एको बाधा। सरोवर में रहै वाला ओ माछ निश्चिंत रहै छै जे अगाध जल में रहै छथि। जे कात में आबि जाइ छथि तऽ पकड़ा जाइ छथि। अगाध जल में रहै वाला मीन माछ सुखी रहै छै। मछुआरा जाल फेंकै छै पोखरि में, जे माछ हुनकर पैर लगमे आबि जाइ छै तऽ ओ बचि जाइ छथि। ठीक तहिना काल परमेश्वर छथिन, ओ अपन मायाके जाल फेंकै छथिन, तऽ जे शरणमे आबि जाइ छथिन पैर लगमे, पादार बिंदम भव सिंधु पोतम, चरण शरण ग्रहण कऽ लै छथिन तऽ भगवान हुनका मुक्त कऽ दै छथिन। आ जे दूर रहैया से सब पकड़ा जाइया, कालके गालमे समा जाइया, सब गोटे नाश भऽ जाइ छै ओकर। भगवान वृंदावन में अनेक लीला कर रहल छथि, ओ तऽ लीलाधारिये छियै। ब्रजवासी सब अत्यंत भाग्यशाली छै जे परिपूर्णतम ब्रह्म के साक्षात्कार हुनका भऽ रहल छै। परम रसमय, आनंदमय, कल्याणमय, चिन्मय, सच्चिदानंदमय भगवान के दर्शन भऽ रहल छै। एक कल्प कल्पांतर तक भजन कऽ के भगवान के सानिध्य के प्राप्त करै छै। गर्ग संहिता में एकर पूरा कोन गोपी कतेक दिन तक तपस्या केने रहैत और कना गोपी के, कोन गोपी के कोन घर में जन्म भेल रहनि, सबटा ओकर वर्णन छै पूरा विस्तार से। ओहि विस्तार में जायब तऽ बड़ा समय लागि जायत। बस इतनी बुझियौ जे बहुत जन्म जन्मांतर के तपस्या से हुनका गोपी शरीर प्राप्त भेलनि। गो मने इंद्री होइ छै, पी मने होइ छै पीना। जे एक एक इंद्री से भगवान के नाम रूप लीला धाम के आस्वादन करै छथि, रस के पीबै छथि। आँखों में भगवान, कानों में भगवान, नाकों में भगवान, जीवा पर भगवान, रोम रोम में भगवान। एहिके अलावा संसार के दोसर और कोनो वस्तु से हुनका मतलब नहीं छै। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। भगवानो बाजै छथिन, हमरा से अहाँ प्रेम नहीं करू, लोग की कहत? कहलखिन, लोग की कहत तकर परवाह नहीं। कभी दुनिया से डरती थी कि छुप छुप याद करती थी, लेकिन शर्म अब बेच खा बैठे, जो होगा देखा जाएगा। अब लाज नहीं हुई। कभी डर था कि ये दुनिया हमें बदनाम कर देगी, लो अब पर्दा हटा बैठे, जो होगा देखा जाएगा। अब हमरा लाज नहीं है, अब हमरा संसार के डर नहीं है। संसार के डर करबाक चाही पाप में, अधर्म में, कुकर्म में, गलत काज में। नीक काज करे में ककरो डर नहीं करबाक चाही। लक्ष्य के प्राप्ति करबाक लेल तऽ लोकके विरोधके सामना करैए पड़ै छै। और हमर सबके लक्ष्य छथि भगवान, तऽ गोपियो सबके बहुत सामना करऽ पड़लनि हेँ, तऽ ओकरा त्याग केलखिन भगवान। तऽ वएह परीक्षा तऽ लै छथिन, तोरा हमरासँ प्रेम छौ कि जगतसँ प्रेम छौ, से देख लियै भाई। जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की, छुप छुप आए डरना क्या। तो संसार के लेल भरि भरि राति हुलो हुलो, भगवान के नाम के लेल, भगवान के भक्ति के लेल किया ने महाराज प्रेम करी, भक्ति करी। संसार के व्यक्ति संसारक क्रियाकलाप में डर नहीं करी छै, भगवान के भक्त भगवान के भक्ति करे में डर नहीं करी छै। क्या कि मतलब लोक लाज होइ छै, लोक लोक की कहत। मीराबाई कहै छथिन, तात मात भ्रात बंधु जाने सब कोई, अब तो बात फैल गई जाने सब कोई। हसुअन जल सींच सींच प्रेम बेल बोई, मेरो तो गिरधर गोपाल दूसरो न कोई। इधर गोपी सबके भगवान हृदय से लगेलखिन है। हृदय से लगेलखिन मतलब जे गोपी सब एलखिन सब भगवान में प्रवेश कऽ गेलखिन। अब जे गोपी सबके आगू लीला बाकी रहे, हुनकर रोल बाकी रहन आगू, तकरा सबके बाहर कऽ देलखिन, सबके भगवान अपना में समावेश कऽ लेलखिन। गोपी गोविंद एक भऽ गेलखिन, तैं हुनकर नाम छनि गोपी रमण बिहारी, राधे श्याम श्यामा श्याम। सब गोपी सब एलखिन गाम पर में, तऽ किनको ई मन में नहि भेलनि जे हमर बेटी, हमर माँ, हमर पुतोहु कतऽ गेल रहे। कियाकि समस्त ब्रजवासी बुझै छथिन हमर प्राणधन श्याम सुंदर कन्हैया छियै। भगवान के भक्ति करे लए गेल रहे, भगवान के सेवा करे लए गेल रहे, तऽ किनको मन में कुभाव नहि भेलै। वो संसार के दुर्भाग्यशाली प्राणी है जे भगवान के भक्ति के विषय में अनर्गल बात सोचते। यहाँ के भगवान अनेक लीला विहार करै छथि, गोपी सब जुगल गीत गाबै छथि, डेग डेग पर भगवाने के याद करैत रहै छथिन हरदम। कृष्ण लीला अनुगायती, भगवान के लीला के गुणगान करैत कर्म करै छथि। भगवान के भक्ति के अर्थ ई नहीं छै जे सांसारिक क्रियाकलाप के अहाँ छोड़ि दियौ, अपन कर्तव्य के छोड़ि दियौ। ई संसारिक कर्म प्रधान छै। मनुष्य के स्वतंत्र केलखिन भगवान कर्म करे के लेल, कर्म कतौ बाधा नहीं छै महाराज। जो जस करहि सो तस फल चाखा। तैं भगवान गीता में कहै छथिन कर्म ही पूजा है, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। लेकिन कर्म ही पूजा है एकर अर्थ ई नहीं जे जे कोनो इच्छा वैसे कर्म कऽ ली। जो धर्म से युक्त है, सदाचार से युक्त है, वही कर्म बढ़िया है। नहीं तो कर्म तो दू प्रकार के होइ छै, सकर्मक क्रिया, कर्मक क्रिया, दुनू क्रिया होइ छै। सत्कर्म और कुकर्म दुनू होइ छै। तऽ यदि सबके कर्म ही वर्क is worship मानि लेल जेतै, तखन तऽ सिगरेट पीबै वाला कहते हमहूँ तऽ नीके काज, हमहूँ तऽ कर्म कऽ रहल छी, तऽ फेर ओ सत्कर्म नहि भेलै, ओ अकर्मक क्रिया भऽ गेलै महाराज। शास्त्रोमे कतौ ने कतौ ओकरा निंदा कयल गेलै। बुकोमे, किताबों में जो उदाहरणों देल जाइ छै, अरे वो मूर्ख है, वो सिगरेट पीता था, व्यसन करता था, ओकर ओकर नीक चर्चा नहि हेतै कतौ। व्यसन करे वाला व्यक्ति के नीक चर्चा नहीं छै। जे सत्कर्मी व्यक्ति छै तऽ हुनकर समय केना बीतै छनि, तऽ काव्य शास्त्र विनोदे न कालो गच्छति धीमताम। नीक शास्त्र के अध्ययन करै छथि, नीक पद प्रतिष्ठा के प्राप्त करै छथि, समाज के नीक दशा दिशा दै छथि। आ जे मूर्ख व्यक्ति छै तऽ व्यसनेन च मूर्खानाम निद्रया कलहेन वा। जे मूर्ख व्यक्ति है ओकर समय या तऽ सूते में बीतै छै, अथवा कलह में बीतै छै, अथवा नशा करे में बीतै छै। कर्म करियो, फल के इच्छा नहीं करियो, फल भगवान गोविंद के हाथ में सौंप दियो। तो करते कर्म करो विधि नाना, मन राखो जहां कृपा निधान। अहाँके जे ड्यूटी है, बेटा के जे ड्यूटी छनि से बेटा करे, माता पिता के जे ड्यूटी छनि माता पिता करे, पत्नी के अलग कर्म, पति के अलग कर्म, नौकर के अलग कर्म, मालिक के अलग कर्म, सब कर्म के बंधन में बान्हल छै महाराज। सब अपन अपन कर्म करू, लेकिन भगवान के भक्ति करे, मन भगवान में लगमे राखू। तऽ मन केना भगवान लगमे जेतै? ई मन भूत छै महाराज, ई मन छै भूतबा। एकटा पंडीजी भूत पोसि लेलथि। एहन एहन मंत्र छै शास्त्र में, 6-7 दिन तक श्मशान में जाकर जप कर लेब तो भूत प्रेत सिद्ध भऽ जायत। हमरा सबके दौड़ बेसी जल्दी भऽ जायत, लेकिन भक्ति मार्ग के खिलाफ छै, ओ नहि करबाक चाही। भक्ति मार्ग और वाम मार्ग में अंतर छै। भक्ति मार्ग में तो भगवान से जखन स्वर्ग वैकुंठ नहीं मांगल जाइ छै तो भूतबा से ओ की कहबै, सुपारी आनि दे और हमरा ओतऽ से मिठाई आनि दे, ओकरा घर में आगि लगा दही, ओकरा मारि दही, ई काज कऽ दे। ई भक्ति मार्ग के विरुद्ध छै। एकटा पंडित जी के शौक भेलनि, एकटा तांत्रिक लग में जाके भूत पोसि लेलथि अपन तंत्र मंत्र के आधार पर भूत नौकर जकाँ काज करऽ लगलै। ओ भूत कहलकनि हम एक शर्त पर जायब जे हमरा कखनो काम ही नहि बैसाबी, हमरा मतलब कखनो हम खाली नहि, 24 आवर हमरा ड्यूटी हेबाक चाही। भूत प्रेत के 24 घंटा काज दियौ। भूता स्वभाव के जे लोक होइ छै अहाँके बैसत नहि हो, ओकर पैर प्रेत जकाँ एकटा एतऽ एकटा ओतऽ रहै छै। तो भूत के स्वभाव की रहे, ओ कहे हमरा हरदम ड्यूटी दिया। तो पंडित जी अपन ड्यूटी देबऽ लगलखिन, जा खेत में जोन सबके जलखे दऽ अबहक, एकटा टांग एतऽ दे, दोसर टांग एके बेर खेत में दे, ओकरा भूते चले। कल पर से पानि लाबऽ, हाथ नमारि दे, ओतऽ तक चलि जाय, भरि के दऽ दे। बाजार से सब्जी नेने आबऽ, एक क्षण में जाए लऽ के आबि जाए, ओकरा तऽ कीनऽ तऽ पड़तै ने, पथिया उठा के इनके राखि दे गाम पर। आब तऽ महाराज पंडित जी के घर में काजे नहि, भूत कहलकै ना मारि देब अहाँके हम, यदि काज नहि भेटत तऽ मारि देब अहाँके, अहीँके खा लेब। तऽ गेला गुरुजी लगमे, सरकार हमर रक्षा करू, ओ तऽ भूत हमरा जान पर आबि गेला, आब तऽ मारि देत हमरा ओ। तऽ गुरुजी खरिहान में दलान पर में, ई खरिहान छियै ने, खलिहान प्रांगण, एकटा बांस गाड़ि ले। पहिले बांस गराइ छलै, धान के दौन होइ छलै तऽ धान के दौनी के लेल बांस गराइ छलै, खाम कहै छै ओकरा, मेह मेह गराइ छै, खाम तऽ भऽ गेल ओ दलान पर का मेह गरेले। तऽ बांस गाड़ि ले जेड़ से छिप तक, जे काज करेबाक हेतऽ से काज करा लिह, आ जाकि ड्यूटी ऑफ है तो कहिए जे बांस पर चढ़ो, इस बांस पर उतरो, चढ़ो उतरो, तुम्हारा यही काम। फिर जखन काज हेतै, भाई भूत भाई मारा जा पानि लाब, जी सरकार भग जाओ चढ़ो, यही तुम्हारा ड्यूटी। बेचारा परेशान भऽ गेलै, आगू में उतरे चढ़े उतरे चढ़े, तोरा हरदम ड्यूटी भेट गेलै अहाँके, कियाकि नीचा आबे तऽ बांस खत्म, फेर ऊपर चढ़े, ऊपर बांस खत्म, फेर नीचा आबे। कहलखिन मोनो सह छियै, अहाँ तऽ विषय पर चिंतन करियौ बराबर। ई मन कखन उटपटांग सोचै छै? जखन खाली रहै छै। यदि ऑन ड्यूटी छी अहाँ, रसोई घर में काज कऽ रहल छी, ड्यूटी कऽ रहल छी, गाड़ी ड्राइव कऽ रहल छी, खेत में काज कऽ रहल छी, तखन ई मोन अहाँके अंट संट नहि सोचै छै। जखन निश्चिन्त हेतै बैसल चारि गोटे, तखन ओ नाना तरहक ओकर अधला, ओकर कुचेष्टा, ओकर अथी लोक तर्क वितर्क करऽ लगै छै, और वएह व्यक्ति के पाप करा जाइ छै नाना तरहक। तऽ मन के केना पवित्र करबाक छै? मन तऽ भूत है, एकरा मन के यदि अहाँ रेस्ट देबै तहन अहाँके नाश कऽ देत। तऽ शास्त्र कहै छथिन जे जखन अहाँ काज करै छी, काज करैत रहू, जा कि फुर्सत भेल तऽ भगवान के माला लऽ लिअ, नाम के माला। ई माला छी बांस मानि लिअ, आ मोन छी भूत, एहि पर चढ़ाओ एहि पर उतारू, एहि पर चढ़ाओ एहि पर उतारू, एकर अंते नहि हेतै। ई जब करैत रहू जा कि मन के एहि माला पर देखियौ, ओनाहियो लोग भगवानक नाम लै छथिन, लेकिन नियम पूर्वक नहीं लेल हेतनि। ओना यदि अहाँ भगवान के नाम लेबै, लेकिन यदि अहाँके हाथ में झोड़ी माला है, तुलसी के माला है, तऽ अहाँके कम से कम 108 बेर तऽ ओ करऽ तऽ पड़त। मोन तऽ ओतौ छै, भगवानक नाम के जप जप कऽ रहल छै। एहि तरह जप करैत करैत ई मन जे छै शांत भऽ जाइ छै। मन के चंचलता के शांत करबाके तऽ भगवान कहै छथिन जपाद सिद्धि, जपाद सिद्धि, जपाद सिद्धि न संशय। या तऽ ध्यान करू, मेडिटेशन लोग करै छै, ध्यान करै छै। ध्यान की छै? अंतःकरण में ध्यान करै छै महाराज। कोनो स्वरूप के ध्यान करऽ पड़ै छै व्यक्ति के, अपने मन के ध्यान करऽ पड़ै छै। बाहरी दुनिया से ओकरा संपर्क तोड़ऽ पड़ै छै, वएह तऽ ध्यान छियै। तऽ वएह ध्यान में भगवान के नाम जप करू अहाँ भीतर भीतर। आँखि बंद केने रहू, ध्यान करू, भगवान के नाम जप करू। अर्जुन कहलखिन भगवान से चंचलम में मन कृष्ण प्रमाति बलवत दृढ़म, ये हमर मन बड़ा चंचल है। वायुरेव से दुष्करम, जेना हवा के रोकनाइ बड़ा कठिन छै तहिना मन के रोकनाइ, मन पर विजय पेनाइ बड़ा कठिन छै। हम हवा के रोकि सकै छी, प्रवाह के, धरती के खंड खंड कऽ सकै छी, आकाश जल के जे वर्षा होइ छै तकरा बंद करा सकै छी, लेकिन मन पर हमरा विजय प्राप्त नहि कयल भऽ रहल है। जाहि मन पर कंट्रोल नहि रहनि तै ने जाके विषाद भऽ गेलनि कुरुक्षेत्र के मैदान में। क्या ओहिसँ पहिले युद्ध नहि केने रहथिन? ओ ओहिसँ पहिले तऽ कए बेर युद्ध भेलनि दुर्योधन सबसँ, लेकिन आखिर की कारण छै कुरुक्षेत्र के मैदान में जाइत देरी अर्जुन के मन में विषाद आबि गेलै, हमरा बुते युद्ध नहि कयल है, हमर देश शिथिल भऽ रहल है, हम एक एकटा छोट छिन राज्य के लेल अपन बाबा के मारि दियौन, अपन भाय के मारि दियौन, अपन ससुर के मारि दियौन, अपन मामा के मारि दियौन, अपन भातिज के मारि दियौन। भगवान कहलखिन भगवान ई परीक्षा लऽ रहल छथिन, दया के भाव तऽ हेबाक के चाही, उत्तम कोटि के योद्धा के लक्षण छी। एहि दुआरे मोन में भाव आबि गेलनि ई जो धर्म क्षेत्र कुरुक्षेत्र रहे ताहि दुआरे, कियाकि ओतऽ ततेक धर्म भेल रहे जे ओतऽ जाइत देरी हुनका मन में दया के भाव आबि गेल। तहन भगवान कर्म के उपदेश केलखिन, हे अर्जुन अगर अहाँ नहीं मारबनि तऽ अहाँ की लगे ई छोड़ि देत? अहाँ यदि शत्रु पर दया करबे तो क्या लगता है शत्रु आपको छोड़ देगा? और अगर आप शत्रु पर दया करोगे तो संसार में पाप की वृद्धि होगी, अधर्म की वृद्धि होगी, इसलिए इसका विनाश करिए। यद्यपि सब मारे जा चुके हैं फिर भी मैं तुम्हें यश प्रदान करने के लिए तुम्हें बोल रहा हूं, मारो। और तखन अर्जुन कर्तव्य पथ पर आबि के कर्म केलखिन है भगवान का आदेश पर, तो भगवान के शरणागत भऽ के कर्म केलखिन, हुनका दोष नहीं लगल। अहाँ अगर भगवान के शरण में छी, भगवान के भजन करैत कीर्तन करैत भक्त बनि के अगर अहाँ कोनो कर्म कऽ रहल छी तऽ ओहि कर्मक त्रुटि अहाँके दोष नहीं लागत। भगवान ओ संरक्षण करे ले तैयार रहै छथिन। आ दुनिया में जे भक्ति नहीं करैए, कर्म तऽ सब करै छै लेकिन ओकरा अनेक प्रकार के त्रुटि भऽ जाइ छै, ओकरा जीवन में भजन नहीं छै, भक्ति नहीं छै। ताहि दुआरे भक्ति सहित कर्म करबाक चाही, धर्म युक्त कर्म करबाक चाही। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। भगवान अरिष्टासुर नामक राक्षस, व्योमासुर और केसी नाम के राक्षस, ई सबके भगवान अंत केलखिन। देवर्षि नारद बाबा एलखिन, कंस के उपदेश केलखिन। कंस चिंतित रहे जे हमर जे सत्य, जे हमर मित्र जाइए, सेना जाइए, सिपाही जाइए, वो वृंदावन से वापस नहीं आवे, बड़ा चिंतित रहते। नारद जी कहलखिन केना एतै, तऽ अहाँके काल कृष्ण छिया, बलराम जी छिया, ई अहाँके जे बहिनो बसदेव जी छथि हिनके पुत्र छथिन, तऽ दुनू गोटे के बंदी बना के जेल में दऽ देलखिन। नारद जी सोचै छथि एकरा पर कोनो विश्वास नहीं, हिनका सबके भने जेले में रहता तखने सुरक्षित रहता, कखन तलवार चला देतनि देह पर। तऽ नारद जी जाके हिनका सबके सुरक्षित करा देलखिन और कहलखिन हे कंस, यदि अहाँके बचबाक है तऽ काल के मारू। काल केना मरत गुरुजी? काल के बजा लिअ, अहाँके तऽ एक से एक योद्धा है, पहलवान सब है, अहाँ अपने बड़का पहलवान छी, ताहि दुआरे अहाँ यज्ञ करू और देश देशांतर पत्र दियो, नंद बाबा के सेहो पत्र दियो, अक्रूर जी महाराज के पठा के कृष्ण और बलराम जी के मंगा लिअ, कियाकि अक्रूर जी चचा छथिन, ओ जाके कहथिन तऽ आबि जेतै, आ तखन तऽ अहाँ लगमे सबटा बात व्यवस्था अछि, मरबा देबै ने। कंस कहलखिन गुरुजी अहीं टा तऽ हमर हित चाहै छी, अहीं टा तऽ हमर नीक सोचै छी। तुरंत अक्रूर जी महाराज के बजा के पत्र दिलखिन, कहलखिन जाओ जाके वृंदावन से श्याम कृष्ण श्याम बलराम जी के नेने आओ, नंद बाबा के पत्र देबनि। इमर नारद बाबा आबि गेलथि भगवान लग। एक बार नारद ब्रज आए, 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 देखी श्याम कहु बहु सुख पाए, देखी श्याम बहु सुख पाए। बार नारद ब्रज आए, एक बार नारद ब्रज आए। देवर्षि नारद बाबा एलखिन भगवान लगमे। ठाकुर जी, आब बहुत लीला भऽ गेलै। माखन चोरी लीला, गौचारण लीला, चीर चोरी लीला, रास लीला। आब सरकार कनि रण लीला पर सेहो ध्यान दियौ, युद्ध लीला पर, कियाकि अहाँके भक्त सब अहाँके प्रतीक्षा कऽ रहल छथि। हे नाथ, सबके उद्धार करियौ। अहाँ तऽ उद्धारे करै लए जगतमे अबै छियै। अहाँ तऽ पतित पावन छी, सबके कल्याण कऽ दियौ। भगवान कहलखिन, नारद बा, अहीँके आदेश द्वारे हम बैसल रही अखन तक। आब अहाँके आदेश भऽ गेलै, सब काज भऽ जेतै। भगवान एहि धराधाम पर अबै छथि साधु संत महात्मा के आज्ञा से, आ जाइतो छथि आज्ञा से, सबटा काजो करै छथि हुनकर आज्ञा से। भगवान एतेक पैघ पद पर छथिन और ओ सदैव अपन एहि भारतवर्ष के संत ऋषि मुनि महात्मा के एतेक आदर दै छथिन। भगवान स्वयं अपने मुंह से कहै छथिन, सातम मोहि में सम जग देखा, मोते अधिक संत कर लेखा। मोरे मन प्रभु अस विश्वासा, राम ते अधिक राम कर दासा। अपना से श्रेष्ठ भगवान आदर दै छथिन। ऋषि मुनि महात्मा ब्राह्मण सबके आदर दै छथिन भगवान। भगवान के दर्शन कऽ के देवर्षि नारद बा ब्रह्मलोक प्रस्थान केलथि। अक्रूर जी महाराज जे विदा भेलखिन, ओ तऽ परम भक्त छथिन भगवान के। अक्रूर जी महाराज मोने मन सोचै छथिन, हमर कोन एहन भाग्य जे हमरा पर कंस महाराज कृपा केलथि। हम तऽ जीवन में कहियो भजन नहि केलहुँ, हम तऽ जीवन में तपस्या नहि केलहुँ, नहि दान केलहुँ, तखन आइ हमर कोन एहन भाग्य जे हम एहि नयन से श्याम सुंदर कन्हैया के दर्शन प्राप्त करब। हे कंस महाराज भले दुनिया के लेल खराब हो, लेकिन हमरा लेल तऽ ओ नीक भऽ गेला। हुनका ऋण से हम ऋण नहि भऽ पायब। आखिर हमरे किया पठा रहल छथि? जय भगवानक कृपा ते ने। किम मया चरितम तप्तम, किम मया चरितम भद्रम, किम तप्तम परमम तपः, किम वाथ्याप्यर्हते वाथाप्यर्हते दत्तम यद्रक्ष्याम्यद्य केशवम। किम मया चरितम भद्रम, मैंने ऐसे कौन से शुभ कर्म किए, कौन सी तपस्या की, कौन से व्रत किए, जिसका परिणाम आज हमें श्याम सुंदर का दर्शन होगा। विषयात्मनो यथा ब्रह्म कीर्तनम शूद्र जनमनः। जो पथभ्रष्ट प्राणी है उसके लिए भगवान का कीर्तन दुर्लभ है, भगवान का भजन दुर्लभ है। सब नहीं कह सके, सब तर्क वितर्क कह दी छी। हमरा जहन फुर्सत रहता ना, तोरा जकाँ बैस हम कीर्तन करे ले। सब नहीं कह सके। बड़ भाग्य जखन होइ छै तखने जिहवा से भगवान के नाम जीव के प्रकट होइ छै। महाराज, ममय तद दुर्लभम मन्य उत्तम श्लोक दर्शनम, उत्तम श्लोक दर्शनम। सब मंदिरों नहीं जा सके। बड़ भागी ओ आँखि होइ छै जकरा मंदिर के दर्शन होइ छै। अहाँ कहबै ओ नीक लोक नहि छै, अहाँके नजरमे ओ नीक लोक नहि छै, लेकिन भगवानके नजरमे ओ नीक लोक छै। बाँसके माला जप करे वाला अहाँके नजरमे नीक लोक नहि हेतै, चानन करे वाला अहाँके नजरमे नीक लोक, ओहिसँ भऽ सकै अहाँ नीक लोक हेबै, मानि लेलहुँ, लेकिन अहाँ कहलासँ तऽ नहि ने हेतै। भगवानके नजरमे तऽ नीक लोक छै ने। संसारके नजरमे ककरो धिया पुता बढ़िया नहि छै, कियाकि ओ अकलेल बकलेल छै, लेकिन मायके नजरमे तऽ नीक छै ने। ओ बात बुझि रहल छै? दिमागमे जा रहल है? अहाँके नजरमे ओकर बेटा खराब छै, लेकिन ओहि माय बापके नजरमे नहि ने खराब छै। अहाँ गणना कऽ सकै छी, ओकरा डिग्री नहि छै, ओ फेल भऽ गेलै, फलाँ भऽ गेलै, लेकिन फेलो भेलै तैयो ओकर माय बापके प्राणके टुकड़ा छियौ। ठीक तहिना भगवान, अहाँके नजरमे कोनो व्यक्ति पापी छै, लेकिन भगवानके नजरमे पापी नहि छै। भगवान कहै छथिन, भगतिवंत अति नीचो प्राणी, भगतिवंत अति नीचहु प्राणी, भगतिवंत अति नीचो प्राणी, भगतिवंत अति नीचहु प्राणी, मोहि प्राण प्रिय बस मम बानी, मोहि प्राण प्रिय मोहि प्राण प्रिय अस मम बानी, मोहि प्राण प्रिय अस मम बानी। भगवान कहै छथिन कियो हमर भक्ति करैए, आ भले ओ नीच प्राणी है, समाज के लेल नीक नीच प्राणी, भगवान के लेल नीच प्राणी, ओ हमर परम प्रिय है। ताहि दुआरे अहाँके नैरमे केओ खराब भऽ सकै। अभी जेत सुदुराचारो गीतामे कहलखिन है, आपकी नैरमे दुरा संसार के की छै ने, जे जकरा से लाभ हेतै ओ धर्मात्मा छै, ओ नीक छै, आ जकरा से लाभ नहि भेलै ओ खराब छै। जकरा से लाभ नहि भेल नीक छै। हमरो अपनो सबके विषयमे कहै छी, जतऽ नहि जा पेबै छी कथामे तकरा लेल हम खराब भऽ जाइ छी। अरे महाराज हुनका तऽ हम चिन्हते रहियन, ओ एक नंबर के लोग थोड़े छथि। जकरा नहि टाइम दऽ पाबै छियै तऽ घोषणा कऽ दै छियै बढ़िआँ आदमी नहि है। जकरा दऽ देलियै समय ओ नीक आदमी छी। अब हम नीक छी कि खराब छी ई दुए गोटे जनै छथि, या तो मेरा दिल जानता है या उसका दिल जानता है। हम नीक छी कि खराब छी ई संसारक लोग नहीं बुझ सकैए। हाँ। मेरी लगी श्याम से प्रीत ये दुनिया क्या जाने, ये मैं जानू या वो जाने। ताहि दुआरे अक्रूर जी महाराज भगवान के भक्त छथि और कहै छथिन भगवान के दर्शन सामान्य नहीं छै महाराज। जेना नदी के प्रवाह में देखे तबे कखनो कखनो कोनो जे लकड़ी बहैत जाइत रहै छै, गाछ वृक्ष टूटि जाइ छै, ओकरो पकड़ि के व्यक्ति नदी के पार कऽ जाइ छै। ठीक तहिना भगवान के जे चरण कमल छनि ओकरा जे आश्रय लऽ लियौ भवसागर से पार भऽ जाइए। भगवान के दर्शन से समस्त अशुभ नष्ट भऽ जाइ छै, पाप नष्ट भऽ जाइ छै। ताहि दुआरे आइ हम ओहि चरण कमल के दर्शन करब जे चरण कमल के बड़का बड़का जोगी जति ध्यान करैत रहै छै। और कंस महाराज तऽ हमरा पर बड़ कृपा केलथि हैं, कियाकि हुनके कृपा से भगवान के दर्शन हमरा हैत। जिनकर चरण कमल के रज के प्राप्ति करे ला ब्रह्मा विष्णु महेश इंद्रादिक देवगण उनकर उपासना करै छथि, स्वयं भगवती महालक्ष्मी एक एक क्षण जिनकर सेवा करै छथि, आइ ओ भगवान के दर्शन हमरा प्राप्त भऽ जायत, हमर समस्त पाप नष्ट भऽ जायत। एहि तरह सोचऽ लगलखिन महाराज। रास्ता में भगवान के चरण कमल के चिन्ह देखाय पड़लनि। वृंदावन में जमुना जी के तट पर भगवान जे गाय चरा के गेल रहथिन तऽ भगवान के चरण पैरक छाप रहनि, ओ जे देखलखिन से कूदि गेलखिन रथ पर से और भरि पाज के वृंदावन के रज बालू के देह में लगाबै छै। ओहि ब्रज रज के या ब्रज की रज सुंदर है देवन को भी दुर्लभ है, या को ऋषि मुनि ललचाए रटे जा राधे राधे। ऋषि मुनि महात्मा दीन रहे लोभी भ्रमर के समान वृंदावन के रज में लोटपोट करी छै। पहुंच गेलखिन महाराज, साँझ भऽ गेलै। साँझ समय वृंदावन आवा, साँझ समय वृंदावन आवा, साँझ समय वृंदावन आवा, साँझ समय वृंदावन आवा। शोभा रखी परम सुख पावा, शोभा निरखी परम सुख पावा। साँझ समय वृंदावन आवा, साँझ समय वृंदावन वृंदावन आवा। शोभा निरखी परम सुख पावा, शोभा निरखी परम सुख पावा। साँझ समय वृंदावन आवा, साँझ समय वृंदावन आवा, वृंदावन आवा, वृंदावन आवा, वृंदा। साँझ समय वृंदावन आवा, शोभा निरखी परम सुख पावा। वृंदावन के जे शोभा छै ओ देख के आहा अक्रूर जी महाराज के मन गदगद आह्लादित भऽ गेलनि, प्रफुल्लित भऽ गेलनि, आनंदित भऽ गेलनि। तखने देखलखिन गौशाला के सामने में कृष्ण और बलराम जी बैसल छथि, श्याम सुंदर कन्हैया। ब्रजो गोदोहणम गतो, गाय के दुहावे लए गेल रहथि, बैसल रहथि शिला पर में। ओहि काल में देखलखिन आ ई साक्षात जगत के स्वामी छियै। ई देख के महाराज तुरंत रथ पर से उतर के कूद पड़लखिन चरण पर में। पपात चरणों पांते दंडवद राम कृष्णयो, दंडवद राम कृष्णयो। दंडवत प्रणाम केलखिन भगवान के और बड़ा प्रेम पूर्वक भगवान आलिंगन करैत भगवान उठेलखिन, कुशल क्षेम पुछलखिन, घर लऽ गेलखिन, स्वागत केलखिन, रास्ता सजेलखिन है, थकावट छनि, चरण के दबेलखिन भगवान। कते भाग्य छनि अक्रूर जी महाराज के। अखिल जगत के स्वामी भक्ति के कारण भगवान सेवा करै छथिन भक्त के। भक्तराज माधव दास जी भेलखिन एकटा उड़ीसा में जगन्नाथ महाप्रभु के भक्ति में लागल रहथिन। पत्नी के देहांत भेलनि, वैराग्य आबि गेलनि, अन्न जल के त्याग कऽ के समुद्र के कात में पड़ल रहथिन। 4 दिन 5 दिन तक भूखल रहलखिन भगवान के ध्यान में। भगवान कहलखिन महालक्ष्मी जी से अपने से जाओ और जाके माधव दास जी के भोजन करेबियौन। सोना के थारी में जो भगवान के भोग लागे छनि जगन्नाथ महाप्रभु जी के, वो सोना के थारी में महालक्ष्मी जी लग गेलखिन भोग लगावे के लिए। बड़ा प्रेम से पवेलखिन, थारी ओते छूट गेलै। प्रात बने पंडा जी सब ताक लगले जे थारी की भेल सोना के पूरा जगन्नाथपुरी के छैन मारल के। दखल के महाराज समुद्र कात में माधव दास जी उनका बगल में सोना के थारी राख, चाबुक लग के मारल लगले सब। चाबुक मारलखिन, हुनका देह पर निशान भगल जगन्नाथ पर महाप्रभु जी के पूजा काल में। भक्त सब देखलखिन, सरकार अहाँ के ना किया? कहलखिन तू ई सब तो मारल है, हमर भक्त के मारलू, भक्त हमर हृदय छियै, शरीर के अंग अंग छियै हमर भक्त। जल्दी से जाके चरण पर खसू, नहीं तो अहाँके सब गोटे के हम नष्ट कर देब। सब जाके पैर पर खसि पड़लखिन। एक बेर एतेक सुलभाई भऽ गेलनि माधव दास जी के, जब मरे मरे पर समुद्र कात में पड़ल भगवान जाके डेली हुनका सेवा करऽ लगलखिन। 4 दिन सेवा केलखिन तखन जाके स्वस्थ भेलखिन। माधव दास जी कहलखिन सरकार अहाँ किया एते कष्ट करै छी जे हमर सेवा करै लए अहाँ अबै छी, अहाँ जगत के स्वामी। चरण पकड़लखिन, कहलखिन हे भक्तराज, ई प्रारब्ध छी, प्रारब्ध तऽ लोक के भोग करऽ पड़ै छै, प्रारब्ध के भगवानो जे छै से माफ नहि करै छथिन। कर्म 3 प्रकार के होइ छै, प्रारब्ध, संचित, क्रियमाण। जन्म जन्मांतर के जे कैल पाप छै, कर्म छै, ओ ढेरी जमा भऽ जाइ छै एकटा, ओहिमे से किछु किछु इंटरेस्ट, जेना बैंक में अहाँ पाइ जमा केलियै तऽ डिपोजिट तऽ होइ छै, किछु इंटरेस्ट अहाँ खर्चा अहाँ लेल अहाँके महीना महीना भेट रहल है इंटरेस्ट, आ डेली बाय डेली सेहो कमा रहल छी। 3 प्रकार के कर्म होइ छै अहाँके, एकटा तऽ डिपोजिट है, एकटा तऽ इंटरेस्ट भेट रहल है, और एकटा डेली वेज डेली अहाँ जे कमा रहल छी से ओ प्रारब्ध अहाँके भोग करिए पड़त। अहाँके जे डिपोजिट है, यदि नॉमिनी छै तऽ अहाँके घरमे ककरो ने ककरो तऽ भेटतै ने कि नहि भेटतै से कहू। ओकरा तऽ अहाँ जे कहबै नहि नहि भोग करब से तऽ नहि हैत, अहाँके देबे करत सरकार। तऽ भगवान प्रारब्ध के क्षमा नहि करै छथिन, लेकिन यदि केओ भक्ति मार्ग में आबि जाइ छथि भगवान के शरण में, तऽ भगवान ओ प्रारब्ध के भोग काल में सेवा करै लए पहुँच जाइ छथिन। अपन भक्त के कष्ट भऽ रहल छै, भक्त के सेवा करै छथिन भगवान। अहाँ सोचियौ कतेक दयालु कृपालु भगवान छथिन। भगवान जाके हुनकर जे छै से पैखाना पेशाब साफ करै छलखिन माधव दास जी के। एक कलयुग के घटना छियै दीदी, ज्ञान युग के घटना नहीं छियै। कलिकाल में माधव दास जी भेलखिन। किम लव्यम भगवती प्रसन्ने श्री निकेतने। भगवान जखन प्रसन्न भऽ जेथिन तऽ कोन एहन संसार के सौभाग्य छै, मनोरथ छै जे पूर्ण नहि हेतै लोक। लेवे मनोरथान सर्वान, रास्ता में जे जे मनोरथ केलखिन ओ सब पूरा भऽ गेलै। सोचैत एलखिन ने ओतऽ से, तऽ धन्य धन्य अक्रूर उदारा, जिन प्रभु पद रज प्रेम अपारा। जिनका चरण के धूल से एते प्रेम छनि, उनका भगवान से कते प्रेम हेतनि अहाँ सोचियो। भगवान के चरण रज से प्रेम छनि। निवेदन केलखिन, एकटा गैया गोदान केलखिन, पान सुपारी लौंग इलायची देलखिन और कहलखिन कहू कक्का मथुरापुरी के की हाल चाल छै। अक्रूर जी पूरा सबटा कष्ट के बात कहलखिन। कंस महाराज के अत्याचार से मथुरा नगरी के त्रस्त है। भगवान कहलखिन चिंता नहीं करो, हुनकर समय आबि गेल छै, लेकिन अहाँ जे काज करे लेलिए हैं से अहाँके की है हैत तऽ ब्रजवासी जाय देते हमरा एतऽ से, नंद बा यशोदा मैया जाय देते तऽ किछु ने किछु बुद्धि लगबऽ पड़त। अहाँ जा की कहबै जे मेला लगले हैं मथुरा में, हमसब लगबै कान, पाहुन लग में बच्चा कानऽ लगै छै तऽ माय बाप के पूरा करऽ पड़ै छै। धिया पुता सब भजिए नहि रहै छै, कहिया एतै पाहुन गाम पर में, वएह दिन सबटा उसैल ले बदला माय बाप से। यदि ओना नहि देतै कोनो चीज तऽ पाहुन के नाम पर में जहाँ कि अक्रूर जी चर्चा केलखिन, भगवान सब झूठे के कानऽ लगला, हमहूँ जायब हमहूँ जायब, हमसब शहर नहि देखने छी, शहर नहि देखने छी। नंद बाबा कहलखिन ओ बड़ा दूर छै, ओतऽ सेना सब रहै छै, अहाँ सब गाम के छी, अहाँके दिक्कत हैत। अक्रूर जी कहलखिन कोनो बात नहि, जा दियौ, हुनकर चाचियो के बड़ देखे लए मोन लागल छै, एके वंशक छथिन। सुकृति भेट गेलनि, लेकिन जखन सुनलखिन यशोदा मैया तऽ यशोदा मैया मूर्छित भऽ गेलखिन। यशोदा मैया के तऽ प्राण छथिन। एहिसँ पूर्व अहाँ अनेक घटना सुनने हेबै, जा कि भगवान के कोनो राक्षस लऽ के जाइ छलनि तऽ यशोदा मैया के प्राण निकलि जाइ छलनि। ओ तखने प्राण वापस अबै छलनि जखन नीलमणि कोरा मे अबै छलखिन। श्याम सुंदर के कोरा मे लेत देरी प्राण आबि जाइ छलनि। आइ ओ खसि पड़लखिन अचेत भऽ कऽ। चौथे पन हम विधि सुत पाए, चौथे पन हम विधि सुत पाए, नयन पुतरी इब पाली बढ़ाए, नयन पुतरी इब पाली बढ़ाए। यद्यपि हम ते भे अपराधा, यद्यपि हम ते भय अपराधा, तजन चाहिए नहीं कृपा अगाधा, तजन चाहिए कृपा अगाधा। आखन श्याम कमल दल लोचन, आखन श्याम कमल दल लोचन, गोपी पंकज विपिन विरोचन, गोपी पंकज विपिन विरोचन। यशोदा मैया बेहवल भक मूर्छित भक बार बार खसि पड़ै छथिन। हमर कन्हैया के नहीं जा देबै, हम श्याम सुंदर के नहीं जा देबै कतौ, हम लला बिना कना जी। 80 साल के उर्दा में विधाता ब्रह्मा जी हमरा ई लल्ला दिल, जेना आँखि के पुत्री के लोग रखैया सम्हारि के, तहिना हम अपन लल्ला के दिन राति सम्हारि के रखै छी। हम अपन बेटा के एते दूर नहीं जाय देबै। हमर लल्ला के भोरे भोर भूख लगै छै, उठे देरी कहे माँ दूध रोटी दिया खाय ले, माँ माखन दिया खाय ले, माँ दूध दिया पीवे ले। हमरा कहैत रहे ओहि दिना हमर नीलमणि मैया अहाँ सनक दूध ककरो नहीं छै, सुंदर अपन दूध पिया दिया करो। ओ लल्ला हमर कना जात मथुरापुरी, ई असंभव है अक्रूर जी महाराज, हमर प्राण जा सकैया लेकिन हमर कन्हैया नहीं जा सकैया। ई बात महाराज बिजली जकाँ पूरा ब्रजवासी के कान में पहुंच गेलै। बरसाना में निकुंज में बैसल राधा रानी के जाके सखी सब कहलखिन हे राधे श्याम सुंदर कन्हैया जा रहल छै। राधा रानी कहलखिन ललिता विशाखा ई हमरा से मजाक नहीं करू, एहन हमर श्याम सुंदर हमरा वचन देने छथि, एक क्षण के लेल हमर त्याग नहीं कऽ सकै छै। सूर्य पश्चिम से उदय भऽ सकैया, धरती से आगि उगल सकैया, और महाराज हमर श्याम सुंदर कन्हैया हमरा छोड़ के नहीं जा सकै छै। सुनी बात जब राधा रानी, अमित विरह विषाद अकुलानी, हे घनश्याम कमल दल लोचन, गोपी पंकज विपिन विरोचन। बार बार बेहोश भऽ जाइ छथि, मूर्छित भऽ जाइ छथि। अष्ट सखी सब उठाबै छथिन, पंखा करै छथिन। व्याकुल भऽ कऽ महाराज दौड़ गेलखिन, हा कृष्ण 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 पुकार करैत बरसाना से दौड़ गेलखिन वृंदावन के लिए। दौड़ल जा रहल छै, सांप के पैर मस्तक पर पैर देत, कांट पर, रोड़ा पर, पत्थर पर देत, थाल में, खेत में, बिना परवाह केने चुनरी खसि पड़लनि, हाथ के कंगन खुजि गेलनि, अंगूठी खसि के नीचा खसि पड़लनि। एतेक शिथिल भऽ गेल छनि देह। इंद्री शिथिल भई के सब बिन जो देही बिन शीस को अवराधे को अवराधे। हे श्याम सुंदर, हम कोन अपराध केने रही, हमरा छोड़ के जा रहल छी? आग पता ही राधा अहाँ बिना नहीं रह सके। हमर अहाँ प्राण छी। अहाँ हमरा वचन देने रही जे हम सबके त्याग कऽ सकै छी, अहाँके त्याग नहि करब, तखन अहाँ किया जा रहल छी? और ई पुकार करैत करैत आबि कऽ यशोदा मैया के आंचर पकड़ि कऽ खसि पड़लखिन। यशोदा रानी अलग कहि रहल छथि, राधा रानी के कोरा में समेट के कहि रहल छथि, कियाकि राधा रानी के संग बचपने में भगवान के विवाह भेलनि। भगवान के विवाहिता पत्नी छथिन राधा रानी, कोनो प्रेमिका नहीं छथिन राधा रानी। अहाँके विश्वास नहीं? शिव महापुराण पढ़ियो। शिव महापुराण में पितर के 3 टा बेटी छथिन, मैना, धन्या और कलावती। ई 3 टा जे बेटी छथिन पितर के, तिनका अगस्त सनकादिक ऋषि के प्रणाम नहि केलखिन तऽ श्राप देलखिन, अहाँके संसार में जाय पड़त, मानव जीवन जीवन जीवऽ पड़त। तीनू गोटे बाद में खूब सेवा केलखिन तऽ वरदान देलखिन हँ मैना रानी के जे अहाँके विवाह पर्वतराज हिमालय से हैत, अहाँके बेटी पार्वती जी हेतै, शिव पत्नी भविष्यति, भोला बाबा के पत्नी हेथिन, भोला बाबा के जमाय हेतै। धन्या के कहलखिन, अहाँ सुनैना बनि के जन्म लेब, अहाँके जनक जी महाराज से विवाह हैत, अहाँके बेटी जानकी जी हेतै, राम पत्नी भविष्यति, राम जी के पत्नी ओ हेती, राम जी जमाय हेतै। और सबसे छोटकी छथिन कलावती, कहलखिन अहाँके नाम हैत कीर्ति, वृषभानु जी से विवाह हैत अहाँके और अहाँके बेटी हेतै राधा रानी, गुप्त स्नेह निबद्धा सा कृष्ण पत्नी भविष्यति। शिव महापुराण के श्लोक छियै। गुप्त स्नेह निबद्धा सा कृष्ण पत्नी भविष्यति। एकरा केओ काटि सकै शिव महापुराण के? ब्रह्मवैवर्त पुराण उल्टा के पढ़ियो, गर्ग संहिता उल्टा के पढ़ियो। विधान पूर्वक विवाह भेलै ने भगवान के, जेना विवाह होइ छै विधिवत तना। लेकिन एक दिन बड़ा बिहवल रहथिन राधा रानी श्याम सुंदर के दर्शन करे के लिए। भगवान के लीला करवा, लीलाधारी छथिन, लीला करे लेलखिन भगवान के एक गोटे के लेल। अगर राम जी केवल दशरथे जीटा से प्रेम करथिन तो सबरी से कना, सबरी के उद्धार कना हेतनि, विभीषण के कना उद्धार हेतनि, केवट के कना उद्धार हेतनि? अहाँ सोचियो। न रोए वन गमन में श्री पिता की वेदनाओं पर, उठाकर गीत को निज गोद में आंसू बहाते हैं। दशरथ जी विलाप कऽ रहल छथि, राम जी नहीं रुकला, कियाकि राम जी बुझै छथिन हमरा एक गोटे के उद्धार नहीं करबा के। गिद्धराज जटायु जी के वचन देने छथिन दशरथ जी महाराज, हमर बेटा अहाँके क्रियाकर्म करतै। तो पिता जकाँ क्रियाकर्म केलखिन हँ जटायु जी के राम जी। न रोए बनगमन में श्री पिता की वेदना पर। ठीक तहिना तऽ राधा रानी एकदम विह्वल भऽ के, व्याकुल भऽ के जाइत रहथिन दर्शन करे के लेल। भगवान गेट पर श्रीदामा के ठाढ़ कऽ देने रहथिन जे कियो हमर आज्ञा बिना प्रवेश नहि करे, हमर आज्ञा बिना कियो प्रवेश नहीं करे। राधा रानी कहलखिन, रास्ता छोड़ू, श्याम सुंदर के दर्शन करे हम उत्कंठित छी। कहलखिन, अखन अहाँ नहीं जा सकै छी, आदेश छनि हुनकर। श्राप दऽ देलखिन, अहाँ राक्षस भऽ जाउ, हमर श्याम सुंदर के दर्शन अहाँ रोकि रहल छी हमरा। ओ श्राप दऽ देलखिन, तऽ अहूँ जाउ, यदि अहाँ हमर हुनकर आज्ञा के लेल हमरा अहाँ श्राप दऽ रहल छी तऽ अहाँके 100 वर्ष के लेल वियोग भऽ जायत अहाँके दुनू गोटे। ई श्राप छै दुनू गोटे। भगवान एलखिन, दुनू कहि रहल छथि, श्रीदामा सो राधा रानी सो। भगवान कहलखिन, राधा रानी, अहाँके बिना तऽ हम एक क्षण रहिए नहि सकै छी, अहाँ तऽ हमर प्राण छी। ई जे प्राण छथिन भगवान के, से साक्षात राधा रानी छथिन। प्राण निकलि जेथिन, राधा रानी निकलि जेथिन, प्राण खत्म। ताहि दुआरे तखन तऽ आब जे भऽ गेलै ओकरा तऽ केओ काटि नहि सकैए, लेकिन अहाँ जखन याद करब हमरा सामनेमे प्राप्त करब। अहाँ ई वियोग छै। राधा रानी विह्वल भऽ कऽ कहि रहल छथिन। यशोदा रानी के अपना से बेसी चिंता छनि राधा रानी के। श्याम सुंदर के रोकि नहि सकै छथिन। दुनू कहि रहल छथि महाराज। लेकिन जखन ई बात एव मा घोषयत छत्रानंद गोप स्वगोकुले, जखन गोकुल में हल्ला भेलै महाराज, गांव के जे कोतवाल छथिन से गाम में घोषणा केलखिन जे श्याम सुंदर और बलराम जी भोर में चलि जेथिन। सब ब्रजवासी एलखिन देखे, समस्त गोपी सब व्याकुल भऽ गेलखिन। हृदय में हुनका एतेक व्यथा भेलनि, एतेक व्यथा भेलनि जे हुनकर सांस गर्म भऽ गेलै, मुख कमल कुम्हला गेलै। बहुत के तऽ एहन दशा भेलै जो अचेत भऽ कऽ खसि पड़लै। सब गोपी सब व्याकुल भऽ कऽ नंद बाबा के घर के चारू दिस घेर लेलखिन। एवं ब्रुवाणा विरहातुरा वृषम, सब एकदम व्याकुल विरह में छथि श्याम सुंदर के विरह। सब गोटे विधाता ब्रह्मा जी के कोसा लगलखिन, हे विधाता ब्रह्मा जी, हमरा सब किया बनेलहुँ, किया जगत के निर्माण के लिए? हाँ, और यदि हमरा सबके निर्माण कलहुँ तो हृदय में प्रेम किया दिलहुँ, श्याम सुंदर से प्रेम संबंध स्नेह किया करेलहुँ? अहो विधातस्तव न क्वचित दया संयोज मैत्र्या प्रणयेण देहिणः तांश्चाकृतार्थान वियुनंश पार्थकम विक्रीडितं तेर्वक चेष्टितं यथा। हे विधाता ब्रह्मा जी, आइ हमरा सबके पता चलि गेल जे अहाँके हृदय में प्रेम नहीं है, दया नहीं है, करुणा नहीं है, अहाँके हृदय पाथर सनक कठोर है। हे ब्रह्मा जी, अगर अहाँके हृदय में प्रेम रहिता है, दया रहिता है, अहाँ एतेक पैघ डांग नहीं देतो हमरा सबके, एतेक पैघ व्यथा नहीं देतो हमरा सबके, एतेक पैघ दुख नहीं देतो अहाँ हमरा सबके। कियाकि संसार के समस्त गतिविधि के नेता, नेतृत्व करता ही छी। हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि हाथ, सबटा तऽ अहीं करै छियै ने। ई करनी बढ़िया नहीं है। संयोज मैत्रिया प्रेम करा के और आब स्नेह के तोड़ि रहल छी, वियोग करा रहल छी। हे सखी, आब हम सब केना जी? हमर सबके श्याम सुंदर कन्हैया चलि जेथिन, हम सब ककरा आशा में अपन प्राण के रखब? जिनकर दर्शन के आशा में हम सब दिन राति इंतजार करैत रहै छी जे कखन श्याम सुंदर जेथिन गैया चरबै लए, कखन बंसी बजबै, कखन हमरा घर माखन खा लेथिन। आब किनकर इंतजार करबै? दरस बिन दुखन लागे ने। हुनकर आशा में अपन नेत्र के हम सब लाल कऽ लै छलहुँ। आब किनकर इंतजार करबै, किनकर प्रतीक्षा करबै? अद्य ध्रुवम तत्र दृशो भविष्यते। आइ हमर सबके ध्रुव तारा मथुरापुरी चलि जेतै, मथुरा के सौभाग्य बढ़ि जेतै, वृंदावन श्मशान भऽ जेतै। ताशा मुकुंदो मधुमंजु भाष्यते, हुनकर जे अमृतमय मधुमय बोल छनि सुनि के मथुरापुरी के गोपी सब हर्षित हेती, मथुरा के नर नारी के प्राण भेट जेतनि और हमर सबके प्राण चलि जाए। जो मैं ऐसा जानती कि प्रीत किए दुख हो, नगर ढिंढोरा पीटती की प्रीत न करिए को। दुनिया के लोग के हम कहतिए जे प्रेम नहीं करबा, यदि हम बुझतिए जे प्रेमक सजा ई छियै, प्रेम में ई दर्द भेटै छै, कष्ट भेटै छै। एवं ब्रुवाना विरहा तुरावृसम ब्रजस्त्रिय कृष्ण विषक्त मानसा विसृज्य लज्जाम रुरुदुः स्म सुस्वरम गोविंद दामोदर माधवे। हे गोविंद नहीं जाओ, हे दामोदर, हे माधव नहीं जाओ। गोविंद नाम पड़लनि कखन? जखन इंद्र प्रकोप केने रहथिन, गोवर्धन उठेलखिन, तखने नाम गोविंद पड़लनि। गोविंद नाम कहि के संकेत करै छथिन, आब अगर इंद्र कुपित हेता तऽ के एते रक्षा करे। दामोदर एहि दुआरे कहलखिन, यशोदा मैया डार में डोरी बन्हलखिन तखने नाम दामोदर पड़लै। ई कहै छथिन जे प्रेम के बंधन एक बेर डोरी में बन्हा गेलहुँ तऽ डोरी खोलि के किया जाइ छै। भगवान के नाम माधव छियनि, मधु वंश में जन्म ले के कारण नाम माधव पड़लनि। एहि वंश के छोड़ि कऽ अहाँ किया जा रहल छी? आब एहि गोपी सबके वृंदावन के रक्षा करतै? सब कानऽ लगलखिन। उड़ि गेलै सुगना बिरहि गेलै ललना, बिरहि गेलै ललना। दोसर के की कहबै जखन विधाते हमर विमुख भऽ गेल छै। विधना बैरिन भेल उड़ि गेलै सुगना बिरहि गेलै ललना, बिरहि गेलै ललना, विधना बैरिन भेल विधना बैरिन। अरे विधिना बैरिन भेल विधना बैरिन। अंगना निपाए हम अरिपन देलौं, अरिपन देलौं, अंगनो पसरि गेल मोर। अंगना निपाए हम अरिपन देलौं, राम अरिपन देलौं, अंगनो पसरि गेलौं। अंगना निपाए हम अरिपन परलौं, अरिपन परलौं, अंगनो पसरि गेल मोर। यो अंगनो पसरि गेलौं। रही जइयो रही जई कन्हैया नीर मोहिया, कन्हैया नीर मोहिया, बगिया न करियो उदास, बगिया न करियो उदास। उड़ि गेलै सुगना समस्त गोपी सब व्याकुल भग भगवान को पुकार कऽ रहल छथिन। हे सखी मे तद विधस्या करुणस्य नाम भूत अक्रूर इत्ये तदतीव दारुण। हे सखी देखियो, ई अक्रूर कते निष्ठुर और हृदयहीन छथि। ई देख रहल छथिन जे हुनकर प्रेमी गोपी सब एतेक दुखी छथिन, लेकिन तैयो हमर प्राण प्रियतम प्राण वल्लभ श्याम सुंदर के छीन के हमरा से लऽ के जा रहल। एकर नाम अक्रूर नहीं हेबाक चाही, एकर नाम क्रूर हेबाक चाही। अक्रूर मने होइ छै जकरा हृदय में क्रूरता नहीं हो, लेकिन ई दुष्ट है, ई निष्ठुर है। एकरा एको रत्ती कष्ट नहीं छै जे कम से कम 2 मिनट बातो कर देत श्याम सुंदर से। अरे कम से कम संतोषो तो दऽ देता, किछु कहियो के तऽ जेतै। हम सब कना रहबै ना अब हिनका बिना। प्यार के मोड़ पर मिल गए हो अगर। श्याम सुंदर के रथ के चारू दिस से घेर लेलखिन। भोर भऽ गेलै। सुखम प्रभाता रजनी अमास से राति बितले, भोर भेलै। श्याम सुंदर सबटा नित्य कर्म से निवृत्त भऽ के रथ पर आरूढ़ भऽ गेलथि। यशोदा मैया राधा रानी मूर्छित अवस्था में छोड़ि के भगवान जा रहल छथिन। नंद बाबा सेहो रथ पर विराजमान छथि। ग्वाल बाल सेहो भगवान के सखा जा रहल छथिन, अष्ट सखा। भगवान और बलराम भैया दुनू गोटे आबि के विराजमान भेलखिन। रथ के चारू दिस से गोपी सब घेर लेलखिन और कहै छथिन, हे श्याम सुंदर, यह दिन देखे के लेल हम सब प्रेम केने रही अहाँ से। प्यार के मोड़ पर मिल गए हो अगर, उम्र भर साथ देने का वादा करो। आ गए हो तो जाने की जिद ना करो। लेकिन यदि हम मोन बना लेने छी हमरा सबके छोड़ के जवा के है, तो जा रहे हो तो आने का वादा करो। भगवान कहलखिन, गोपी, हम तो बस जा रहल छी मेला देखे के लेल, हम अहाँके छोड़ के कहाँ जा रहल छी? के कहि रहल जे अहाँके छोड़ के जा रहल छी? अहाँ हमर प्राण छी। न पारे हम निर्बद्ध संयुजाम सुसाधु कृत्यम विविधायुषा विवह। संसार के प्रेमी एक तरफ और गोपी है अहाँ सब हमर जे प्रेमी छी ओ एक तरफ। हमरा तऽ अपने चिंता है जे केना हमर दिन कटत मथुरापुरी में। आए रहब, काल्हि रहब, परसू वापस आबि जायब। एहि भरोसे गोपी सब भगवान के जा देलखिन। और एकटा और कारण छै जे गोपी सब भगवान से उत्तम कोटि के प्रेम करे वाला प्रेमी छथिन, नॉर्मल प्रेमी नहीं छथिन। और जे वास्तविक में प्रेम करै छथिन ओ समर्पण के भाव राखै छथिन, नहीं कि संग्रह के भाव। असली प्रेम की छियै? जे हमर प्रेमी जाहिमे खुश रहता वएह करबाक चाही। हमर प्रेमी, हमर प्राण वल्लभ जाहिमे खुश रहता वएह काज करब। और गोपी सबके वएह भाव छै, तैयो विरह वेदना छै, बार बार पुकार करै छै, ना जा ना जा रे ना जा सवरिया, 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 तोरे पैया परो तो से विनती करो, तोरे पैया परो तो से विनती करो, मोरे सपनों के राजा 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 राजा, ना ना जा ना जा रे ना जा सवरिया, ना जा ना जा रे ना जा सवरिया। प्रीत लगा के मोरा दिल ना तोड़ो, प्रीत लगा के मोरा दिल ना तोड़ो। दिल ना तोड़ो, दिल ना तोड़ो, दिल दिल ना तोड़ो, प्रीति लगा के मोरा दिल ना तोड़ो। ना तोड़ो, ना ना दिल ना तोड़ो, प्रीत लगा के मोरा दिल ना तोड़ो। सजना मारो नैना कटारी, सजना मारो नैना कटारी, भाई कौन खाता बतला जा, ना जा, ना जा, ना जा ना जा रे ना जा सबरिया, ना जा ना जा रे ना जा सबरिया। तोरे पैया परूं उसे विनती करूं, पैया परो तो से विनती करो, मोर सपनों के राजा, ना जा ना जा ना जा रे, ना जा ना जा रे ना जा सबरिया, ना जा ना जा रे ना जा सबरिया। अपना बना के मेरा दिल ना तोड़ो, अपना बना के मोरा दिल ना तोड़ो, ना तोड़ो दिल ना, दिल ना। अपना बना के मेरा भैया ना छोड़ो, अपना बना के मोरा भैया ना छोड़ो, सजना मारो नैना कटारी, सजना मारो नैना कटारी, भाई कौन खाता बतला जा, ना जा ना जा, ना जा ना जा रे ना जा सबरिया, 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 सबरिया रे सबरिया रे सबरिया रे सबरिया रे, ना जा ना जा रे ना जा ना जा रे ना जा सबरिया, ना जा ना जा रे ना जा सबरिया, ना जा ना जा रे ना जा सबरिया, आ रे ना आ जा ना जा रे ना जा। ना जा ना जा रे ना जा सबरिया। भगवान करत आगू बढ़लनि। जमुना नदी के तट पर आबि कऽ क्रूर जी महाराज स्नान करै छथि। स्नान करे कला में जमुना जी के जल में गर्भ में भगवान के दर्शन भेलनि स्वरूप के। नमस्ते वासुदेवाय सर्वभूत क्षयाय च ऋषिकेश नमस्तुभ्यं प्रपन्नम पाहि मां प्रभु। एते काल अक्रूर जी के रहन मन में डर जे हम लऽ के जा तऽ रहल छियै, लेकिन कंस तऽ मारि देतै, कियाकि भातिज मानै छथिन अपन भैया के बेटा छथिन तऽ वात्सल्य प्रेम छनि। ब्रजवासी सब भगवान के भगवान नहीं मानै छथिन, अपन सखा मानै छथिन, बेटा मानै छथिन, भातिज मानै छथिन। ओ हमरा अहाँ जकाँ एतेक धूप अगरबत्ती दीप के चक्कर में नहीं रहै छथिन। ओ स्नेह दुलार मलार जना अपन बेटा संगे लोक करै छै, अपना पति संगे जना प्रेम लोक करै छै, अतिथि अभ्यागत मानव सने जना लोक प्रेम करै छै संसार में, तना वृंदावन में लोक प्रेम करै छै। कन्हैया के भेलै भोग लगलै, खा लागि गेलै। कन्हैया सुतल सुति रहल, कन्हैया के देखियौ गर्मी नहीं ने लगै छै, पंखा चालू कऽ दियौ। ई भाव छै वृंदावन के। भगवान यह भाव चाहे छथिन। भगवान कते दिन अगरबत्ती, मोटा के मोटा अगरबत्ती आपके लेस देबै ने, भगवान ना, भगवानक नामे ने, भक्ति ने, अगरबत्ती पर अगरबत्ती, ढेरी पर ढेरी, दीप पर दीप। वृंदावन में तो ओ प्रेम छै जे भगवान के आरती फूल आरती होइ छै, बिना दीप के, बिना बाती के। किया? अरे एतेक जहाँ बाती लेसै छी, हमर कन्हैया के मुंह तो लागि जेतै, से नहि बुझै छी अहाँ? एकर नाम प्रेम छी। अहाँ अपना स्वामी के बड मानै छनि, भगवान छथि। कए दिन अगरबत्ती लेसलियै एनाक लगमे? बड मानै छियै ने स्वामी के बर के? कए दिन, कए दिन आगू में जाके देह पर में चीनी आ चौड़ छीट दै छियै, से हमरा कहू। अरे भाई, जतऽ प्रेम छै ततऽ तऽ ओ हाल जे हाल दिल के इम्हर से हाल उम्हर। हमरा भूख लागल, हमर कन्हैयो के भूख लागल, अहूँ के चीनी पर खपा जेबै? चीनी पर खपा जेतै जीवन? पांच ठाम पात पर चीनी दऽ देबै, ताहिसँ प्रसन्न भऽ जेथिन देवता? ई भाव छियै कि ई छियै बहाना है? चलू भाई, टाइम पास कऽ रहल छी, हमरा पूजो पाठ करवा के देखा रहल छी लोक, हम पूजा कऽ रहल छी। हम ई तऽ नहि छी महाराज। मंदिर में देखबै, नाक में गणेश भगवान के लड्डू ठूस दै छै ना। ई भक्ति छियै? ये तो प्रेम की बात है उधो, बंदगी तेरे बस की नहीं है। गोपी सब कहलखिन, अहाँ की पूजा पाठ करब? प्रेम अहाँके बस के चीज नहीं है। प्रेम सब नहीं कह सके है। प्रेम वालों ने कब वक्त पूजा उनकी पूजा में, सुन ले उधो, यहाँ दम दम में होती है पूजा, सर झुकाने की फुर्सत नहीं। गोपी सब क्षण क्षण प्रतिपल प्रेम करी छथिन। अहाँके पतिसँ प्रेम है तऽ अहाँके ई होइए ने जे की बना कऽ दियनि हुनका खाय लए, केना सेवा करियनि हुनकर जे प्रसन्न भऽ जाय। तहिना तऽ ठाकुरो जीके सेवा छै ने। हमर सबके एकटा तुलसी माँ छथिन, सिया सहचरी श्री तुलसी माँ, हमसब माँ कहै छनि, दीदी सब कहै छनि हुनका। नोएडा में छथिन, जतऽ एखन हमसब 8 तारीख के जायब, सीताराम विवाह उत्सव छै। ओ भोर जे उठै छथिन तऽ हुनका भाव होइ छनि कि हमर भगवान भूखल हेतै, तऽ बिना स्नानो के भगवान के भोग लगबै छै। राति में 1 बजे में नींद टूटतनि, 2 बजे में, अरे हमर लाडली जू के भूख लागल हेतनि, तखनो भगवान के भोग लगबै छथिन। आब अहाँके नैहरमे ढोंग छियै, ढोंग छियै तऽ छियै। कर्माबाई के एहिठमा तऽ बिना नहेने भगवान जाके अपन खिचड़ी पाबि लै छलखिन सब दिन। अहाँ मटर पनीर बनबैत रहू सब दिन, आबि जेता भगवान घंटी ढोलबैत। कर्माबाई के एहिठमा खिचड़ खाय लए भगवान पहुंच गेलखिन। कलयुग घटना छै। भगवान तेहन कृपालु दयालु, लोक के विश्वासे नहीं छै। की भक्ति करते, की भजन करते भाई। विश्वास के नाम छै भक्ति, विश्वास के नाम छै भजन। भक्तमाल ग्रंथ में एकटा महात्मा के कथा छनि, वामदेव जी के। ओ पंडित जी के बेटी, हुनकर नाम गोणाई नाम रहे। बाले अवस्था में विधवा भऽ गेलखिन। पहिले तऽ बड़ छोट में विवाह होइ छलै। तऽ अपन नैहर आनि लेलखिन, अपना गाम पर आनि लेलखिन बेटीके, आब अहाँ एते रहू। बाल विधवा तऽ बच्चे रहथिन, ओ मने बुझनहियो नहि रहथिन ठीक से हमर बियाह भेलखिन। कोरामे लऽ कऽ बैसा कऽ अपन माय बियाह करेने रहथिन। 9 साल की 10 साल के अवस्था में बियाह भऽ गेल। तऽ पिताजी कहलखिन, एकर मोन तऽ नहि लगतै। तऽ कहलखिन, हमर जे छथि श्याम सुन्दर जी, तिनकर अहाँ पूजा करू, सेवा करू। सेवा करऽ लगलखिन। ततेक सेवा केलखिन जे भगवान प्रसन्न भऽ गेलखिन। भगवान प्रत्यक्ष दर्शन देलखिन। ई कलयुग के घटना के रहल छै। भगवान दर्शन देलखिन। अखनो भगवान दर्शन दै छथिन। अहाँ चाहबै तऽ भगवान अहाँके दर्शन देता, नित्य दर्शन देता। प्रयास कऽ के देखियौ। अहाँ तऽ कहबै जे एकर मतलब अहाँ एकदम कन्फर्म कहि रहल छी, अहाँके डेली दर्शन दै छथि। हँ भाई, वास्तविक दै छथि तैं कहि रहल छी। अहाँ अहाँ प्रयास करबै तखन ने। अहाँ कऽ के तऽ देखियौ। भगवान नित्य दर्शन दै छथिन। जेना हम अहाँ गप करै छियै तेना गप करै छथिन। अहाँ कऽ के देखियौ, अभ्यास करियौ। भगवान एलखिन, प्रत्यक्ष रूप से दर्शन देलखिन। भगवान के जे रूप माधुरी छै, बंसी विभूषित करा नवनीर दाभा, पीतांबरा दरुण बिंब फलाधरोष्ठा, पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रात्, कृष्णात् परम किमपि तत्त्वमहं न जाने। अद्भुत रूप छनि भगवान। कोटि मन मथलावन्यो, करोड़ो करोड़ो कामदेव एहन सुंदर से भगवान लग मुड़ी झुकेने रहै छथिन। साक्षाण मनमथ मनमथ कामदेवो के मोहित करे वाला। भगवान कहलखिन की चाही से हमरा कहू। तो ओ पंडित जी के बेटी कहलखिन जे हे नाथ, हमर जे बियाह भेल से हम नहीं बुझलिए, हमर जे बियाह भेल से हम नहीं बुझलिए, से हमरा एक बेर इच्छा है एक बेर और विवाह होता है। अच्छा ककरा से बियाह करबे अहाँ? तो सरकार अहाँ सनक दुल्हा कतऽ भेटते, अहाँ सनक पति जगत में के हेतै से कहू। अहाँ कनी दुल्हा बनती और हमरा संगे जे कनी फेड़ा लगा लेती, यह हमर मनोकामना। भगवान तो भक्त वत्सल छथिन, भावक भूखल छथिन। भगवान दुल्हा देखलिन, कल दुल्हा सरकार आयल रहती सज धज के, ठीक तहिना भगवान सज गेलखिन, भगवान विवाह कऽ लेलखिन। कहलखिन आब जाओ। कहलखिन आब हमरा इच्छा है जे एकटा हमरा भक्त पुत्र होइते, भक्त पुत्र चाही, साधु संत महात्मा के सेवा करे वाला, नाम जप करे वाला, अहाँ के सेवा करे वाला पुत्र चाहिए हमरा। भगवान तो भगवान चुटकी बजलखिन, गर्भ में संतान आबि गेलै। भगवान भगवान हंसलखिन, अरे हुनकर इशारा से सृष्टि भऽ जाइ छै, हुनका भृकुटी विलास सृष्टि लय होई। भगवान इशारा केलखिन, बस गर्भ भऽ गेलै। घर में बाप नहीं बुझलखिन, दुनिया के भनक लागि गेलै। दुनिया दुनिया तो वएह पाछू रहै छै, बता कतऽ की भेलै। अरे दुर्मतिया वाला लोक सब, दुनिया के लोग केतनी से मतलब छै, नीक कतऽ भेलै एहिके पाछू भेल नहीं छै, खराब की भेलै ओहिके पाछू बता। और वएह बतह पानी में सबटा पागल भऽ जाइ छै, भरि जीवन मुड़ी रगड़िते रहि जाइ छै, किछु नहि भेटै छै। दुनिया के लोग सब हल्ला के पंडित जी के बेटी के बच्चा भऽ गेलनि बिना बड़े के। पंडित जी के कान में एलनि, आबि के पुछलखिन बेटी हम जे सुनलहुँ हँ से की बात छै से कहू। पिताजी जे श्याम सुंदर के भजन करे के अहाँ आदेश केलहुँ, हुनकर कृपा के प्रसाद हमरा कोख में एलथि ना ना, तऽ हम कहलियनि हमरा दिअ, दऽ देलथि हमरा। हाँ कहलखिन ठीक छै अहाँ निश्चिंत रहू, अहाँके जे लल्ला हेतै तिनकर सेवा करे, हुनकर लालन पालन हमर कर्तव्य। वएह बच्चा भेलखिन संत नामदेव। संत नामदेव के भगवान एक कलयुग में 49 बेर दर्शन देने रहे प्रत्यक्ष रूप से। बच्चा में जे खिलौना खेलाइत रहे छै लोग, बच्चा में भगवान से खेलाइत रहे छलखिन हेँ, भगवान के अंश एलखिन हेँ। तऽ जखन कनि पैघ भेलखिन तऽ नाना कहलखिन बौआ अहाँ पैघ भऽ जायब तऽ अहाँके भगवानके सेवाके ड्यूटी अहीँके देब। आब भेलनि जे कखन हमरा पैघ हैब जे सेवाके ड्यूटी भेटत भगवानके पूजाके। नाना बा हमरा दिअ ने पूजाके ड्यूटी, हम पूजा करब, ठाकुर जीके सेवा करब। नाना बा कहलखिन हम जखन फलाना गाम जेबै 2-3 दिन लए तऽ अहीँके देब। तऽ होइन जे कखन नाना बा जेता गाम पर से ड्यूटी भेटत। नाना बा कहिया जेबै कहिया जेबै, अंततो गत्वा नहीं चाहितो अपन विदा भेला। कहलखिन ध्यान राखू यदि ठाकुर जी नहीं खेता नहीं पीता, हमर ठाकुर जी के भोरे भूख लागि जाइ छनि तऽ दूध 1 नंबर औंट के इलायची दऽ के, दूध में केसर दऽ के औंट के बढ़िया जकाँ और ओहिमे मिश्री मिला के भगवान के देबनि। भोरे भोर भोरे भोर भगवान के दूध देल जाइ छै बाल भोग। तऽ अब से एकदम ध्यान राखब जे ई नहि जे भगवान के नहि देबनि अपने पी लेब चोरा के, नहीं बाबा ठीक छै। खूब सुंदर प्रेम से दूध औंटलथि, मिश्री मिलेलथि, जाके सरकार के देलखिन। कहलखिन सरकार नवका नवका पुजारी अहाँके तऽ नाना बा के हाथ से पीबे का देते, लाज नहीं करब, पर्दा लगा दै छी, जल्दी से पी लिअ, हमरो भूख लागल। पर्दा लगा देलखिन, 1 घंटा बाद खोललखिन तऽ ओहिना के ओहिना दूध राखल। फेर आबि कऽ देलखिन, ठाकुर जी नहीं पिलिए, हमरा भूख लागल है, जल्दी पी लिअ। भगवान नहीं पिलखिन तऽ रुसि रहलखिन नामदेव जे हमहूँ अंजल के त्याग कऽ देलहुँ, नहीं पीब तऽ नहीं पीबो हम। एहि तरह महाराज 2 दिन बीत गेलै, तेसर दिन गेलखिन आइ अगर नहीं पीब तऽ प्राण के त्याग कऽ देब अहाँ लगमे। और हुनका सामने में भगवान के सामने में छुरा लग के मारे के प्रयास केलखिन, गर्दन पर भगवान आबि कऽ गट्टा पकड़ि लेलखिन, नहीं मारू नहीं मारू, रुकू रुकू हम पीबै छी पीबै छी। आ भगवान पीलखिन तऽ छोड़बो नहि केलखिन, कहलखिन बा रे बा, एक तऽ 3 दिन पर हम भूखल प्यासल, तऽ कनियो तऽ छोड़तियै हमरो लए। तऽ भगवान हुनको पियलखिन। नाना एलखिन तऽ सबटा बात कहलखिन। नाना कहलखिन भरि जीवन हम भगवान के सेवा केलहुँ से आइ तक कहियो एक चुटकियो नहि पीलखिन, एकरा केना एके दिन में एतनीटा छोड़ा के पी लेलखिन, हमरा देखाउ तऽ। तऽ भगवान फेर नहि पीलखिन। नामदेव जी कहलखिन नाक कान नहि कटाउ, हमर बेइज्जती नहि कराउ, नाना बा के सामने पीबू, आ परोक्ष में पी गेलियै। तऽ भगवान फेर हुनका सामनेमे पेलखिन। एहन नामदेव जी, भगवानक कृपासँ की नहि भऽ सकैए, अहाँ से सोचियौ। भ्रकुटी विलास सृष्टि लय होई, भ्रकुटी विलास सृष्टि लय हो, भ्रकुटी विलास सृष्टि लय हो, अस प्रभु छारी भजहि केहि जो, अस प्रभु छारी भजहि केहि जो। हमरा सब पर कृपा किया नहि करै छथि भगवान? मन क्रम बचन छारी चतुराई, मन क्रम बचन छारी चतुराई, भजत कृपा करी है रघुरा, भजत कृपा करी है रघुरा। हमरा अहाँके छल कपट के त्याग नहि कयल होइए और ओ छल कपट के आश्रय लेने रहै छी, ताहि दुआरे भगवान के ओ जे लाभ हेबाक चाही से लाभ नहि भेटैए। अक्रूर जी महाराज के भगवान दर्शन देलखिन, मथुरापुरी में प्रवेश केलथि हैं और सबसे पहले भगवान मथुरापुरी में जखन लोक सब स्वागत केलखिन, अपूर्व स्वागत भगवान के भेलनि। ठाकुर जी आबि गेलै। राम कृष्ण आए पुरमाही, सुनि पुरजन पुनि पुनि पुलकाही, सब स्वागत केलखिन हैं। भगवान के फूल लक, अक्षत लक, दही लक, माखन लक सब स्वागत करै। भगवान के जे ग्वाल बाल सखा सब छथिन ओ सब हड़बड़ी में आबि गेलखिन, निकहा कपड़ा लऽ के नहि एलखिन, सबके मुँह लटकल रहनि, भगवान के नहर पड़लनि, अरे मुँह किया लटकल है सखा सब? बिलमंगल जी, श्रीदामा जी, सरकार अहाँके की कहू, कोतवाल आबि कऽ घोषणा केलकै, हड़बड़ी में हमसब विदा भऽ गेलियै। ई ध्याने नहि रहलै जे कहीं जेबै मार्केट में तऽ कनि रंग बिरंग कपड़ा लऽ के जाय। सुनै छी अहाँके गाँव ई नानी गाँव छी मथुरापुरी, तऽ किछु व्यवस्था करियौ सरकार। भगवान कहलखिन चलू। ताबेमे एकटा धोबी सुन्दर सुन्दर कपड़ा लेने चलि जाय। भगवान कहलखिन, धोबी फणकि गेलै, गारि पढ़ऽ लगलै। ई धोबी रामावतारमे अयोध्यामे हिनकर पत्नी गेल रहथिन जजमान सबके एहिठमा कपड़ा पहुंचाबै लए। राति भऽ गेलै तऽ एकटा जजमानी कहलखिन जे हमरे एहिठमा रहि जाउ, आब यहाँ धार टेप के 12 बजे राति में जे जायब से बढ़िया बात नहीं छै। भोर में जे एलखिन तो कहलकै, हे हम राम छी जे जानकी जी रहलै तऽ एतेक दिन तक रावण लग में राखि लेलखिन, भगा देलखिन। वएह कलंक जानकी जी के निर्वासन भऽ गेलै। राम अवतार में तो भगवान नहीं किछु कहलखिन, लेकिन कृष्णावतार में भगवान जाके दूटा गैर बढ़लखिन कि मारले चाट, गर्दन कटि के खसले नीचा धरा। धोबी के उद्धार कऽ देलखिन, ओ जे कपड़ा रहे से ग्वाल बाल के देलखिन, लेकिन अपन नाप के सियायल दोसर के देलहा में तऽ अंतर होइ छै। लगै छलनि जेना मटकूरी दऽ के खेत में नहि टाँगि दै छै अहाँके एना कऽ हाथ के ओगरैत रह। पहिर तऽ लेलखिन लेकिन अपन सनक नहि लगलनि। तहन आब की करता तऽ दर्जी के एहिठमा गेलथि। ओ दर्जी भगवान के परम भक्त, कटिंग फिटिंग सेटिंग कऽ के एक नंबर बना देलखिन। आगू पहुंचला तऽ एकटा सुदामा नाम के माली सेहो छथिन। कृष्णावतार में 3टा सुदामा जी के कथा छनि। एकटा तऽ वृंदावन वाला सुदामा जी, एक ग्वाल बाल मंडली छथिन, दोसर मथुरापुरी के सुदामा जी माली छथिन, फूल के माला बना के भगवानक सेवा करै छथिन। हुनकर मन के लालसा छनि त्रेते युग से, त्रेता युग में मिथिला में जन्म भेल रहनि, फुलवाड़ी में, जे फुलवाड़ी राम जी फूल तोड़े लए गेल रहथि, लेन प्रसून चले दो भाई। तो मालाकार माली के इच्छा रहे, भगवान एहि बेर पूरा केलखिन, सबके महाराज फूल के माला बना के पहिरेलखिन भगवान के। आगू पहुंचला तो कुब्जा महारानी पूर्व जन्म के शूर्पणखा, एहिसँ पहिले चरित्र सुनेने रही। तो कुब्जा महारानी 3 अंग से टेढ़ छथि। पूर्व जन्म में तो ब्यूटी पार्लर से मेकअप करा के गेल रहथिन तो भगवान कतौ भाव नहीं देलखिन। भगवान तो कहलखिन नहीं, क्योंकि निर्मल मन जन सो मोहि पावा, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा, मोहि कपट छल छिद्र न भावा, निर्मल मन जन सो मोहि पावा, निर्मल मन जन सो मोहि पावा। मोहि कपट छल छिद्र न भावा। मोहि कपट छल छिद्र न भावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। सो मोहि पावा। सो मोहि पावा। भगवान लगमे आयल रहथिन छल कऽ के भगवान के मोहित करे ले। भगवान तऽ अपने महाराज लीलाधारी छथिन, कण कण में अंतर्यामी हुनकर नाम छनि, अंतर घट में निवास करे वाला भगवान छथिन। हम अहाँ जे भगवान के कहबनि, भगवान ओहिसँ पहिले बुझै छथिन ओ बात के। की आ कहै छलियै भगवान के कनि कहियौ, भगवान सबटा बुझै छथिन। बिनु पद चले सुने बिनु काना। हमरा सबके जखन कान रहत सेहो रहत कि ठीक रहत कि नहि रहत तकर गारंटी नहि है। कंप्लीट रहत तखने कान से सुनबै, नहि तऽ सुनबै नहि। हुनका बिना कान के सुनै छथिन। शालग्राम भगवान में कतक कान देखै छनि, अहाँ से देखो हमरा। शालग्राम भगवान शिवलिंग में नाक छनि, मुंह छनि, कान छनि, हाथ पैर छनि, लेकिन हुनका जाके धोती दै छनि पहिरू बाबा, साड़ी दै छनि पार्वती मैया लए, सुगंधित धूप दै छियनि, भगवान सुगंध लगतनि, रंग बिरंग के भोजन सामग्री दै छनि, पकवान दै, सरकार खेथिन, मुंह कतऽ छनि से हमरा कहू। तऽ गोस्वामी बाबा कहै छथिन बिनु पद चलै, बिना पैर के चले वाला, सुने बिनु काना, बिना कान के सुने वाला, कर बिनु कर्म करे विधि नाना, बिना घात के सबटा काज करे वाला, तन बिनु परस नयन बिनु देखा, ग्रहे घ्राण बिनु वास वार्य अशेषा, बिना नाक के सुंघे वाला, बिना आँखि के देखे वाला, वो सबटा काज करे वाला वह छथिन। असी सब भांति अलौकिक करणी, महिमा जासु जाय नहीं बरणी, आदि अंत को जासु न पावा, मति अनुमान निगम अस गा। हुनकर महिमा अलौकिक छनि। भगवान लगमे आइ जखन वएह शूर्पणखा जखन कुरूप बनि के एलखिन, महादेव से वरदान प्राप्त केलखिन पुष्कर में, हमरा दुनिया के सबसे कुरूप स्त्री बना दिया, जकरा देख के लोग के घृणा आबि जाए, एहन मुंह कान दऽ दिया हमरा जे लोक संसार हमरा डेग डेग पर अपमान करे। बात तऽ सत्य छै, जकर कियो नहि तकर भगवान होइ छथिन। सुनीरी सखी निर्बल के बल राम, जकर कियो नहि तकर राम। अरे भगवान ओहि सूर्प एहि कुब्जा महारानी से भगवान चानन मांगि रहल छथिन। कुब्जा जी हे चंद्रमुखी कनि चानन दिया हमरा, चानन के दान मांगि रहल छथिन भगवान। भगवान हाथ पसारने छै, कनि चानन दिया। कुब्जा महारानी प्रेम से चानन लगेलखिन भगवान के, सखा सबके। भगवान सोचै छथिन चानन के बदला में की दिए, तो भगवान चरण दबी चरण भुज पीठ दवाई, अरुलहि चिबुक पकड़ी उचकाई। भगवान ई पकड़ के पैर से पैर दाबि के, डांर से हाथ पकड़ के, हाथ से डांर के पकड़ के घींच देलखिन, जाकि उचकेलखिन ओकर देह सोझ भऽ गेलै। जे तीन अंग से टेर रहे और भगवान के स्पर्श होइत देरी ओ परम सुंदरी भऽ गेलै। तेहन सुंदर तऽ स्वर्ग के अवसरो नहि छै, एहन सुंदरी भऽ गेलखिन हँ। और ब्रह्मा जी से वरदान मंगने रहथिन श्याम सुंदर हमर पति होथि, तो भगवान ओहि आशा मनोरथ के आलिंगन के माध्यम से भगवान ओकर पूरा केलखिन। भगवान शिव धनुष के तोड़लथि हैं जे परशुराम जी के देल रहे। कंसंस्तु धनुषो भंगो रक्षिणाम स्वबलस्य च। धनुष टूटले, कंस महाराज के मिर्गी लग गेलै तत्क्षण, आब तो मरले टा छी। पहलवान सब एलखिन, असल तोसल कूट चाणुर मुष्टि, अहाँ चिंता नहीं करू सरकार, हमरा रहे तऽ अहाँके टेंशन नहीं करबाक, टेंशन नहीं लिया। की नहीं लिया? टेंशन नहीं लिया। अच्छा ठीक छै, अहाँके रहे टेंशन किया, की करिए सरकार? तऽ काल्हि खना रंगभूमि में मल्ल युद्ध के घोषणा करा दिया, पहलवानी अखाड़ा के द्वार पर में कुवलिया पीढ़ हाथी के तैयार कर दियो दारू पिया के, जा कि कृष्ण बलराम एता अटैक कर देते, कुवलिया पीढ़ हाथी से बचता तो हम सब छी मारि देबै हमरा सबसे, तऽ अहाँ तऽ अपने योद्धा छी, 60,000 हाथी के बल अहाँ लगमे। प्रात काल भगवान गेट पर एला, खेल खेल में कुवलिया पीर हाथी के भगवान वध कऽ देलखिन। दोनों गोटे दांत को उखाड़ लेलखिन और वो दांत लेने पहुंच गला सभा के बीच में। तो जिनकी जैसी भावना तिन तैसे प्रभु दीख, निराकार साकार प्रभु वेद पुराण सुदीख। सब अलग अलग भावना से भगवान के दर्शन कर रहल छै। जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तिन्ह तैसी। भगवान का अद्भुत रूप छनि महाराज। राज कुंवर तही अवसर, राजकुमार तही अवसर आए, राज कुंवर तही अवसर आए, राज कुंवर तही यही अवसर राजकुमार तही राज कुंवर तही अवसर आए, राज कुंवर तही निशान सा निशानी निशानी पमर राजकुमार मनहु मनोहरता तन छाए, मनहु मनोहरता तन छाए, मनहु मनो जिनकी रही भावना जैसी, जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तिन तैसी, प्रभु मूर्ति मूरत देखी तिन तैसी, राज कुंवर तही अवसर आए, राजकुंवर ते अवसर आए, राजकुंवर ते अवसर तही अवसर आए, राजकुंवर ते अवसर। भगवान पहुंच गेलखिन रंगभूमि में। सब अलग अलग भावना से भगवान के देख रहल छथिन। पहलवान सब पहलवानों को पहलवान के रूप में देख रहल छथिन। मल्ला नाम शनिर्न राम नरवरह स्त्री नाम स्मरो मूर्तिमान। गोपी सब देखै छथिन, हजारों हजारों काम देव एतेक सुंदर नहीं भऽ सकै छै। अरे ई तऽ हमर परम पति छिया भगवाने, वास्तविक में हमर अहाँके पति छिया। सभक पति भगवान छथिन, स्त्रियों के पति आ पुरुषों के पति। अहाँ सिन्दूर लगबै छी, हमसब गोपी चंदन लगबै छी, बस इतनी अंदर छै। अहूँ मंगलसूत्र पहिरने आब, हमरो सबके मंगलसूत्र छै भीतर। राधे राधे, प्रेम से कहियो राधे राधे। हाँ, मंगलसूत्र जो मंगल करे, जो धागा जीवन में कल्याण करे, वही तो मंगलसूत्र है। हमर सबके मंगलसूत्र ही छी। देखबैयो वाला एकटा पर लटकने छी, एकटा भीतर में नुकौआ, बाहर में देखौआ। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। और परम पति छथि। हिरण्य गर्भ संवर्त तागरे भूतस्य जातः पति रेख आसित। वेद भगवान कहै छथिन एकः पति हिरण्य गर्भ, जो हिरण्य गर्भ ब्रह्मा जी को भी जन्म देते हैं, वही श्याम सुंदर कन्हैया जगत के सारे जगत के जगतपति हैं, जगन्नाथ हैं। प्रेम से कहियो राधे राधे। कहीं बार और प्रेम से कहियो। सब गोटे कहलिए जय हो। गोपानाम सुजनो सताम क्षिति भुजाम शास्ता सुपित्रो शिशु। सबके अलग अलग भाव छनि। जे पिता तुल्य छथिन हुनका लगै छनि बेटा छियथि हमर, बहिन के लगै छनि भैया छियथि हमर, माँ के लगै छनि बेटा छियथि हमर, शत्रु के लगै छै काल आबि गेला। मृत्यु भोज पतेह विराट विदुषा। कंस देखलखिन थर्रा गेला, आइ हमर मौत लगैया निश्चित है। शल तोसल कूड चानुर मुष्टिक पहलवानी के लेल भगवान के अखाड़ा पर में निमंत्रण देलखिन। तऽ भगवान तऽ देखते रहै छै। भगवान कूदि गेलखिन, हस्ताभ्याम हस्तयोर्बद्ध्वा पद्भ्याम पद्मेव च। और खेल खेल में महाराज ई तऽ उठा के पटकै के तऽ महाराज अभ्यास रहे जमुना जी के तटे पर से कुश्ती लड़े के। भगवान सबके उठा के पटक के रगड़ देलखिन। एक तरफ बलराम जी, एक तरफ घनश्याम जी, पांचों पहलवान के धूल धूसरित कऽ देलखिन। कंस महाराज के आवेश आबि गेलनि। भगवान घिरनी जकाँ नचैत पहुंच गेला रंगमंच पर। कंस महाराज के केस पकड़ने उठा के पटक देलखिन। उठा के पटकैते देरी कंस के तखने प्राण समाप्त भऽ गेलै महाराज। भगवान तुरंत अपन दूत के आदेश केलखिन, आकाश से विमान उतरि गेलै धरती पर में। कंस महाराज दिन राति चलैत फिरैत उठैत बैसैत खाइत पीबैत हरदम भगवाने के देखै छलखिन और भगवाने के चिंतन करै छलखिन, चाहे वो द्वेषे भाव से किया नहीं करथुन। अहाँ चाहे हमरा से प्रेम करी चाहे द्वेष करी, याद करबै ने यौ? आँय? तऽ प्रेम करे वाला सबके तऽ कम ध्यान रहै छै, जे दुश्मनी जकरा रहै छै ओकरा हरदम चलैत रहै छै माइंड में, चाहे दुश्मनी करू चाहे प्रेम करू, याद तऽ करऽ पड़त अहाँके। नीक छी तैयो याद करऽ पड़त, खराब छी तैयो याद करऽ पड़त। तऽ भगवान के बेसी याद करै छलखिन। भगत सब तऽ टाइम टेबल पर याद करै छथिन, अब झोड़ी माला लेब, मंदिर में जायब, तखन भगवान के नाम लेबै। आ ओ अहाँके भोजनो करे कला में कृष्ण मार देगा काल है हमारा, सुतैयो कला में कृष्ण मार देगा काल है, हरेक क्रियाकलाप में कृष्ण कृष्ण कृष्ण। एतऽ तक कि कारी चीज के देखै छलखिन तऽ हुनका भगवाने देखै छलखिन, कियाकि नारद जी दऽ देने रहथिन बायोडाटा पूरा, वो काला काला होगा, वो मुरली वाला होगा, घुंघराले बाल होंगे, टेढ़ी चाल होंगे। ई जे दऽ देने रहथिन बायोडाटा, तऽ कारी चीज के देख के कृष्णे के ओ अनुभूति करै छलखिन। आइ भगवान विमान पर बैसा के परम धाम देलखिन, ओ पद देलखिन जे पद बड़का बड़का तपस्वी जोगी के लेल कठिन छै। कंस के अत्याचार से धरती के पवित्र केलखिन। कंस के जे बाकी बचल खुचल राक्षस सब रहे सबके वध कऽ देलखिन सब गोटे मिल के। उग्रसेन जी महाराज के बंदी गृह से मुक्त केलखिन, माता पिता के मुक्त केलखिन, राजगद्दी प्रदान केलखिन। नंद बाबा के अनेक भेंट सामग्री बसदेव जी महाराज दिलखिन। अहाँके ऋण सब नहीं उऋण है भैया, अहाँ हमर परिवार के रक्षा केलहुँ, हमर वंश के निर्वंश होय से बचेलहुँ। नंद बाबा के सब पता छै। नंद बाबा विदा भऽ गेलखिन ग्वाल बाल के लग। भगवान के उपनयन संस्कार भेलै ने 11 वर्ष, भगवान 56 दिन के अवस्था छनि भगवान के, तऽ भगवान 11 वर्ष रहलखिन वृंदावन। उपनयन संस्कार के बाद की होइ छै, बच्चा जाइ छै गुरुकुल पढ़े के लेल। गुरु गृह गए पढ़न यदुराई, गुरु गृह गए पढ़न यदुराई, गुरु गृह गए पढ़न यदुराई, गुरु गृह गए पढ़न यदुराई। अल्प काल विद्या सब आई, अल्प काल विद्या सब आई, ताकि सहज श्वास श्रुति चारी, श्वास श्रुति चारी, सो हरि पढ़िया कौतुक भारी, सो हरि पढ़िया कौतुक भारी। विद्या विनय निपुण गुणशीला, विद्या विनय निपुण गुणशीला, खेलही खेल सकल नृप लीला, खेलही खेल सकल नृप लीला। भगवान में सबटा, भगवान में तो गुण छै नहीं, लेकिन भगवान ई जगत के शिक्षा दै छथिन जे बिना गुरु के आश्रय लेने अहाँ के कल्याण असंभव है, चाहे वो ज्ञान हुए, सम्मान हुए, मान हुए। देखियो शास्त्र जे छथिन, ज्ञान जे छथिन, वो समुद्र के समान छथिन। समुद्र डायरेक्ट यदि अहाँ जल जाके पीबै तऽ केहन लागत, नुनगर लागत। लेकिन वएह सूर्य भगवान जखन समुद्र के जल के पी लै छथिन, सोखि लै छथिन और टाइम पर में वर्षा करा दै छथिन, तो वएह समुद्रक जल फेर मिठगर भऽ जाइ छै। ठीक तहिना यदि डायरेक्ट जब एकरा पढ़ै लए तऽ दिमाग में नहीं ठीक से घुसत सबटा बात। यदि किताब पढ़ले से भऽ जेतै तऽ सबसँ नमहर विद्वान लाइब्रेरियन होइतै, लाइब्रेरी के चलबै वाला, जिल्द लगबै वाला, ओकरा लग सबटा किताब रहै छै, एक एक पेज रहै छै रटल। सबसँ नमहर विद्वान आ किताब बेचै वाला सबसँ नमहर विद्वान। सबटा शास्त्र पुराण सबटा हमसब लै छी पुस्तके भंडार से। खरीद कऽ आनै छी। सबसँ नमहर विद्वान वएह होइतथि। लेकिन नहि, जावे गुरुके शरणमे गाइड करैवला अहाँके जावे जीवनमे नहि हेता तावे अहाँके ट्रैक बढ़िया नहि भेटत। भगवान सांदीपनी मुनि के आश्रम पर गेला पढ़े के लेल उज्जैन। उज्जैन माने मध्य प्रदेश, महाकाल क्षिप्रा नदी के तट पर में गेलथि। सांदीपन नाम के महात्मा जी सांगोपांग पढ़ेलखिन और दक्षिणा में भगवान हुनकर मरल गुरु पुत्र के द दिलखिन आबि के गुरु दक्षिणा। गुरु पुत्रम इहानीतम निज कर्म निबंधनम। समुद्र गेल रहथिन स्नान करे के लेल सोमदत्त, लेकिन ओ मरि गेलखिन। केना मरलखिन? शंखासुर नामक राक्षस मारि देलकै। भगवान शंख बध केलथि। वएह दिन से शंख भगवान के पूजा में ओकरे देह जे शंख आकृति में रहे, तऽ देवी भागवत में देलखिन जाहि घर में शंख रहै छथिन विराजमान और हुनकर नित्य तुलसी से पूजा होइ छनि, शंख के फूल तऽ देले जाइ छनि लेकिन तुलसी नेसेसरी छै एकदम, बिना तुलसी के शंख के पूजा नहि हेतै। तुलसी शंख में से हटबाक नहि चाही कखनो। काल्हि चढ़ेबनि तखन उतारू, नहि तऽ तखन बर कनिया के झगड़ा भऽ जाइ छै शंख में से तुलसी हटाबे के कारण, पति पत्नी में कलह होइ छै। तैं शंख के विराजमान करी घर में। शंख के पूजा केला मात्र से लक्ष्मी प्रसन्न भय, कियाकि समुद्र के बेटी छथिन लक्ष्मी आ समुद्र के बेटा छथिन शंख। शंखक जल यदि देह पर पड़ि गेल अहाँके तऽ समस्त तीर्थ में स्नान करे के पुण्य प्राप्त भऽ जाइ छै। शंख में समस्त तीर्थ निवास करै छथिन, ताहि दुआरे शंखक जल लेबाक चाही, शंख पूजा करबाक चाही। प्रेम से कहियो राधे राधे। बस इतनी छै जे शंख स्त्री नहि बजाबैत, शास्त्र में मना केलखिन, कियाकि शंख स्त्री जाति के भय छथिन, ताहि दुआरे हुनका बड़ा खराब लगै छै। लक्ष्मी जी के भय छथिन, लक्ष्मी जी तऽ अहीं सब छियै ने, ताहि दुआरे शंख पुरुष के दियन बजबै के लेल। अहाँ सब एते मेहनत वाला काज क्या करब, बड़ा मेहनत वाला काज। प्रेम से कहियो राधे राधे। आगू के क्रम में महाराज भगवान गुरुकुल से बैठ के अला मथुरापुरी। मथुरापुरी एला पर भगवान का अब याद आबि गेलनि वृंदावन के। देखियो भगवान के प्रतिज्ञा छनि, ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथे भजाम्यहम। आ दुनिया के जे चीज देबै वएह चीज भेटत। कनेबै तऽ कानऽ पड़त, हंसेबै तऽ हंसऽ पड़त। तऽ भगवान तऽ कना के आबि गेलखिन सबके। आइ भगवान अपने कहि रहल छै, उधो मोहि ब्रज बिसरत नाही, उधो मोहि ब्रज बिसरत नाही, हंस सुता की सुंदर कलरब। ओ सरोवर के कमल पुष्प, ओ हंस सब जे भ्रमण करैत रहे, ओ गोवर्धन पर्वत, ओ जमुना नदी के तट, ओ बंशी what, Yashoda मैया के आंगन, नंद बाबा के कोरा, यशोदा मैया के दूध रोटी, ग्वालिन के माखन, ओ प्रेम, ओ दुलार, ओ स्नेह, ओ ग्वाल बाल के मान और सम्मान भगवान के याद आबि रहल छै। भगवान कानऽ लगलखिन, भगवान कहि रहल छै। उद्धव जी महाराज परम मित्र छथिन भगवान के, बृहस्पति के शिष्य छथिन और वृष्णि वंशी के प्रधानमंत्री छथिन, परम ज्ञानी। और भगवान कहै छथिन उद्धव जी हमरा से कनियो कम नहि छै। तो उद्धव जी महाराज के पठेलखिन जे जाओ जाके गोपी सबके कहबनि जे हुनका बिसरि जाओ, ओ छलिया छिया, ओ अहाँके धोखा दिले। कियाकि जावे गोपी सब हमर याद केनाइ नहि छोड़त ताबे हमरो याद अबिते रहत। हमरा वियोग में तड़पैत हेतै गोपी सब, कहने रही हम परसू आबि जायब, से कते परसू भऽ गेल। यशोदा मैया कहि रहल छथिन। उद्धव जी जखन एलखिन तऽ देखलखिन जल धार बहैत यशोदा मैया के आंगन। पुछलखिन ई पानि किया बहि रहल छै? तऽ यशोदा मैया के आँखिक नोर छियै। एते दिन से कहि रहल छथिन, नंद बाबा कहि रहल छथिन, कन्हैया कखनो आयत कहत बाबा बाबा, ई सुनै के लेल व्याकुल। यशोदा मैया सब दिन भोर के दूध रोटी राखै छथिन, माखन। कखन कनुआ आयत कहत कि मैया भूख लागल। ओ स्नेह प्रेम के याद कऽ रहल छथिन। गोपी सब ताकि रहल छै जे कखन एतै तोर कहतै ग्वालिन हमर गोपी माखन खुआ। लेकिन ओहिके बदलामे की भेलै तऽ भगवान उद्धव जी के प्रेम पत्र दऽ कऽ पठेलखिन। तऽ महाराज तऽ आओर आगिमे घी के काज केलकै हैं। गोपी सबके बड़ कष्ट भेलै, अपने नहि एला, समदिया के पठा देले। प्रेम करे कलाम तऽ ककरो समदिया के नहि पठेने रहे। प्रेमी के सबसे बेसी खराब लगे छै ई बात के जे हमर प्रेम दोसर बुझि गेल, जे असली प्रेमी रहै छै। गोपी सबके अंदाज हमरा के कैला बदनाम हो, हमरा के कैला बदनाम ओ श्याम प्रीतिया लगा के, हमरा के कैला बदनाम ओ, हमरा के कैला बदनाम ओ श्याम प्रीतिया लगा के, हमरा के कैला बदनाम, हमरा के कैला बदनाम। घायल करेला मनवा चला के नजरिया, घायल करेला मनवा चला के नजरिया, ओ घायल करेला मनवा चला के नजरिया, घायल करेला मनवा चला के नजरिया, ओ अखियां के डसलक कारी कारी कजरिया, अखिया के डसलक कारी कारी कजरिया, व्यर्थ में कैला बेकार, व्यर्थ में कैला बेकार ओ श्याम प्रीतिया लगा के, हमरा के कैला बदनाम, व्यर्थ में कैला बदनाम। जब से गए ले श्याम मथुरा नगरी, ओ जब से चढ़ावेला प्रीतिया के डोरी, ओ जब से बढ़ावेला प्रीतिया के डोरी, कदम के छैया ताके तुम्हारी ओरी हो, कदम के छैया ताके तुमरे ओरी, हरदम जपेला तोहर नाम, हरदम जपेला तोहर नाम, ओ श्याम प्रीतिया लगा के हमरा के कैला बदनाम, ओ हमरा के कैला ओ श्याम प्रीतिया लगा के हमरा के कैला बदनाम, ओ हमरा के कैला बदनाम, ओ हमरा के कैला बदनाम, ओ हमरा के कैला बदनाम, हमरा के कैला बदनाम। न माता न पिता तस्य न भार्या न सुतादयः नात्मीयो न परश्चापि न देहो जन्म एव च। उद्धव जी महाराज तऽ परम ज्ञानी छथि। यशोदा मैया, नंद बाबा, गोपी सब सांत्वना देबऽ लगलखिन हेँ। यहाँ सब बड़भागी छी जे अखिल जगत के स्वामी निमित्तोपादान कारक तत्व भगवान राम कृष्ण अहाँके एहिठमा प्रकट भेला, अहाँके कृपा प्राप्त भेल। लेकिन एकटा बात कहै छी, नहि हुनकर केओ माय छनि, नहि केओ बाप छनि, नहि केओ भाय छनि, नहि केओ पत्नी छनि, नहि बच्चा छनि, नहि अपन, नहि केओ पराया छनि। ओ तऽ घट घट के वासी छथि। ताहि दुआरे ओ जे अहाँ प्रेम भाव रखने छी ओकरा तोड़ि लिअ, अपना मनसँ हटा लिअ। नंदबा कहलखिन अपि स्मरति न कृष्ण मातरः पितरः सुहृदेण। हे उद्धव जी, अहाँ यदि हमरा कतबो कहब, एतऽ तक कि कनुआ आबि कऽ हमरा कहत जे बाबा हमरा से प्रेम नहि करू, हमर हृदय नहि मानि सके। महर्षि गर्गाचार्य जी कहने रहे तो जगत के स्वामी छी, लेकिन ओ जे वात्सल्य प्रेम ओ हमरा हृदय से नहीं निकल रहा। यशोदा मैया के जे स्नेह और प्रेम छनि ओ सदैव अपन बेटे मानथिन। गोपी सबके बुझाबऽ लगलखिन। गोपी सब कहलखिन जखन प्रेम करे कलाम हम ककरो से नहीं पूछलिए, तब प्रेम तोरे कलाम। उधो मन न भय 10-20। हम सांसारिक व्यक्ति नहीं छी जकरा लग मोन रहै छै 32 टा, उम्हर गेल तुम्हरो प्रेम, उम्हर गेल तुम्हरो प्रेम, उम्हर गेल तुम्हरो प्रेम। जना भवड़ा के बगीचा में जतेक फूल भेटल तकर मकरंद को पान केलक। जे पुष्प पर बैसै छै पुष्प के लगाव भऽ जाइ छै ओकरा से, लेकिन की पता रहै छै ओ भवरा हमरा छोड़ि के चलि जायत। ओ पुष्प फेर वह भ्रमर के इंतजार करै छै जे काल्हि आयत मकरंद पान करै के लेल। उधो मन न भय 10-20, एक हुतो सो गयो श्याम संग को अब राधे ईस। हे उद्धव जी, हमर सबके मन एकटा है और एक मन में श्याम सुंदर कन्हैया बैस गेल छथि। आब एहि मन में दोसर क्यों नहीं बैस सकैया? अहाँ तऽ बड़ा जोगी छी, अहाँ लग कोनो दवाई है जकरा से प्रेम करी तकरा से नफरत भऽ जाए? नफरतो केला के बादो लोग के याद करिए पड़ै छै। प्रेम ओ चीज छियै जकरा लोग कहियो नहीं बिसरि सकैया एहि संसार में। जानी मस्त्वाम यदुपते पार्षदम समुपागतम भर्त्रेः प्रेषितः पित्रो भवान प्रीचिकीर्षया। हे उद्धव जी महाराज, दुनिया के व्यक्ति सब संबंध के तोड़ सकैया, लेकिन जे ओकरा घर परिवार से संबंध छै, जतऽ जन्म भेलै ओकर, जतऽ ओकर लालन पालन भेलै, ओकरा लोग नहीं बिसरि सकैया, गाम के लोग नहीं बिसरि सकैया, माता पिता के लोग नहीं बिसरि सकैया, अपन परिवार पत्नी के लोग नहीं बिसरि सकैया। दुनिया में आन ठाम व्यक्ति के जबरदस्ती संबंध बनायल जाइ छै, हमहूँ अहाँके फलां लागब, लेकिन ई तऽ पहिले से बनल बनायल छै महाराज। हम अहाँके माँ छी, हम अहाँके पत्नी छी, हम अहाँके भाय छी, पहिले से छी। ई संबंध के लोग कखनो नहीं बिसरि सके, चाहे दुनिया के कोनो कोण में चलि जाए। और आज हमरा आबि कऽ कहि रहल छी जे श्याम सुंदर छलिया छथि, ओ तऽ हमरा सबके प्रेम करे से पहिले पता रहे छलिया छथि। अहाँ जे बात आइ बुझलियै से हमरा सबके बहुत पहिले से बुझल है। उद्धव जी के तऽ पता छनि ई सामान्य ग्वालिन छियै, गाम घर के, किया ने गेलै प्रेम ककरा कहै छै, ज्ञान ककरा कहै छै, भक्ति ककरा कहै छै। लेकिन जखन उपदेश केलखिन गोपी सब तऽ उद्धव जी महाराज पैर पर खसि पड़लखिन। ते उद्धव जी अहाँ कहिया से चिन्है छियनि श्याम सुंदर के? बस कनि दिन, जहिया से मथुरा गेलखिन तहिया से। गोपी कहलखिन मृगयूरिव कपिंद्रम विवद्धे लुब्ध धर्मा। हम हुनका त्रेता युग से चिन्है छियनि, जखन ओ राजा बलि बाली के गाछक ओर से मारने रहथिन बाण और सुग्रीव के राजगद्दी देने रहथिन। बलिमपि बलिमत्वा बेष्ट यध्वांश यद। सतयुग में जखन राजा बलि के द्वार पर गेलखिन बामण बन के, छल से पूरा त्रिलोक के निप लेलखिन, ओहि दिन से चिन्है छियनि हुनका हम। ओ दिन तऽ छले केलखिन, ओ सब बुझल पहिले से बुझल रहे। हमसब तऽ जैन बुझि कऽ हुनका से प्रेम केलहुँ, कियाकि दुनिया में प्रेम करै योग्य और के छै से तऽ कहू। प्रेम के कद्र और के बुझै छै दुनिया में? अरे कम से कम हुनका एतनो तऽ भाव भेलनि जे अहाँके पठेलनि तऽ जे जाके गोपी के देखियौ। एतऽ तऽ लोक बिसरि जाइ छै प्रेम के। प्रेम केलक लोक कहै छै हम अहाँके चिन्हते नहि छियै। अरे कम से कम ओ तऽ ई बुझलखिन जे हमर गोपी आय कतौ तऽ कम से कम समधियो के पठा दियौ। ओतबी नहि, स्त्री मकृत विरूपाम स्त्री जितः काम यानाम। शूर्पणखा एलखिन तऽ हुनकर नाक कान कटवा देलखिन। उद्धव जी महाराज के ज्ञान गुमान घमंड सब चूर भऽ गेलनि। तऽ प्रेम जरूरी नहि छै बड़का बड़का पढ़ले विद्वान। अरे पढ़ल विद्वान सबके जीवन में भक्ति नहि अबै छै यौ। बेसी अंग्रेजिया जे भऽ जाइ छै ने, ओकरा सबके जीवन में भक्ति नहि आबि पाबै छै। लेकिन सामान्य गाम के एकटा सामान्य से अति सामान्य व्यक्ति और ओकरा हृदय में अगाध प्रेम रहै छै, ओकरा आगाँ कियाकि ओ जीवन में तर्क वितर्क नहि केनाइ बुझै छै। ओकरा केवल एक बेर पढ़ा देल गेलै ओकरा जे भगवान से प्रेम करू, बस लागि गेलै भगवान के प्रेम, नो डिस्कस नो क्वेश्चन। ओ महाराज ओकरा स्वीकार कऽ लेलकै। ताहि दुआरे देखबै गृहस्थ जीवन में जे सामान्य व्यक्ति सब रहै छै ने, ओकरा सबके जीवन में केओ झगड़ा नहि होइ छै पति पत्नी सबके। आ बेसी पढ़ल लिखल बर कनिया जे भऽ जाइ छै, तू तेरा मैं मेरा, ओकरा सबके अहाँके झगड़ा भऽ जाइ छै, तलाक भऽ जाइ छै। आ सामान्य व्यक्ति सब जीवन बिता लै छै, ओकरा कहियो जीवन में नहि कहियो के रुइसो रहल तऽ ओकरा मनेलक ओकरा मनेलक, भऽ गेलै महाराज, बात खत्म छै। लेकिन पढ़ल लिखल लोक सब जे रुसतै तऽ कोर्टे में जाके बात के फाइनल हेतै। तऽ आब अहाँ सोचियौ के पढ़ल लिखल वास्तविक में, के ज्ञानी लोक इस दुनिया में वास्तविक में? गांव के सामान्य व्यक्ति कि बाहरक बड़का बड़का विद्वान पंडित सब? तो भगवान के जे भक्ति छनि, वेद भगवान कहै छथिन जिनकर हृदय सामान्य छनि वह व्यक्ति भगवान के प्राप्त कऽ लै छथिन। आ बड़का बड़का ज्ञानी सब तर्क वितर्के के चक्कर में रहि जाइ छथि, पाछू भगवान नहि भेट पाबै छथिन हुनका। प्रेम से कहियो राधे राधे। आब तऽ महाराज उद्धव जी महाराज चरण पर खसि पड़लखिन हेँ जे हमरो कनि ओ प्रेम दिअ जे हमरा श्याम सुंदर से प्रेम भऽ जाय। हमरा तऽ होइ छलै जे हमही सबसँ बेसी ज्ञानी छी। जाके गोपी सब आर्त स्वर में पुकार केलखिन भगवान के, हे नाथ हे रमानाथ ब्रजनाथारती नासन मग्न मुद्धर गोविंद गोकुलम बृजनी नारनवात गोकुलम बृजनी नारनवात। हे श्याम सुंदर कन्हैया घटघट बासी, अहाँ तो गोकुल के राजा छी, गोकुल के रक्षक छी। अगर अहाँ ने रक्षा करबै तऽ गोकुल डूबि जेतै, नष्ट भऽ जेतै। और यदि अहाँ गोपी के दर्शन नहीं देबै तऽ लोक अहाँके भक्ति नहीं करत, अहाँके शरण में नहीं जायत। कृपा की न होती जो आदत तुम्हारी तो सुनी ही रहती अदालत तुम्हारी। कृपा की न होती, यदि भगवान कृपा नहीं करथिन तो भगवान के दरबार में के जेतै? यदि हम पापिये छी तो अहाँ पतित पावन तै छी। जय हम पतित छी तै अहाँ पतित पावन छी। जय हम नौकर छी तै अहाँ मालिक छी। जय हम दास छी तै अहाँ स्वामी छी। जय हम भक्त छी तै अहाँ भगवान छी। बात खत्म। अगर नौकर नहीं हेतै तऽ अहाँके मालिक के कहत? अंगना में जे अहाँके सेवा करे लए अबै छथि काज करे के लेल, अहाँके अपन बेटा मालिक कहतैथ, बेटी कहतैथ, पति कहतैथ, पत्नी कहतैथ, मित्र कहत? अहाँके मालिक नहि कहत। और यदि कहत तऽ सावधान भऽ जाउ, छै किछु जोगाड़ करबाक, ताहि दुआरे अहाँके मालिक मालिक कहि रहल। लेकिन जे नौकर छै घर के ओकरे से शान है अहाँके, कियाकि जे अहाँके घर में 10टा नौकर है तैं हम मालिक कहा रहल छी। तऽ न हम होते मुजरिम न तुम होते हाकिम, तो किस दिल में होती इबादत तुम्हारी। यदि दुनिया में मुजरिम नहीं हेतै तऽ पुलिसक नौकरी कतऽसँ, जेलर के नौकरी कतऽसँ, फौज के नौकरी कतऽसँ हेतै? घर में तऽ ताला लागि जेतै यौ। तऽ किछु अपराधियों के कारण बहुत गोटे के घर चलि रहल छै। अगर मूर्ख नहीं तऽ विद्वान के के जेतनि पूछे के लेल? यदि सब विद्वाने भगवान बना के पठा देने रहिथिन तऽ दुनिया में तखन तऽ विद्वान सबके घर में ताला लागल रहितै। हे श्याम सुंदर कन्हैया, तुम्हारी ही उल्फत के दृग बिंदु है ये, तुम्हें सौंपते हैं अमानत तुम्हारी। ये जे आँखक नोर है से अहीं के छी, और हमरा तो किछु दै के लेल है नहीं, तऽ आँखक नोर दऽ रहल छी अहाँके। भगवान प्रकट भऽ गेलखिन, सबके आलिंगन केलखिन। तऽ ज्ञानी के पता छै जे बाबा केवल बाबा धाम में छथिन, लेकिन भगत के पता छै जे भगवान बाबा सब ठाम छथिन। वृंदावन टा में नहीं छथिन ओ, अयोध्या टा में नहीं छथिन ओ, सब ठाम छथिन। प्रहलाद जी के भाव केहन रहे? क्या तेरा भगवान इस खंभे में है? हाँ एकदम है, आप में भी मुझ में भी, हर जगह है, भगवान सर्वत्र छथिन। तऽ भगत के भाव और ज्ञानी के भाव में अंतर छै, ते ज्ञानी पछुआ जाइ छै और भगत सब अगुआ जाइ छै। भगत के भाव की छै? भगवान हमर हर सब ठाम छै, हरदम छै, हर क्षण हमरा संगे छै। और ज्ञानी सब तऽ भगवान के आवाहन करथिन, विसर्जन करथिन, उनका किछु नहि करऽ पड़ै छै, न आवाहन न विसर्जन, न कमिंग न गोइंग। और महाराज जे भक्त छथि हुनका लेल हरदम भगवान एनी टाइम प्रेजेंट छथिन भगवान। तो जर्रे जर्रे में है वो समाया, जर्रे जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है। जर्रे जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है। जर्रे जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है। जर्रे जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है। ढूंढने की जरूरत नहीं है, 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 नहीं है, ढूंढने की जरूरत नहीं है, ढूंढने की जरूरत नहीं है। जर्रे जर्रे में है वो समाया, जर्रे जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है। जर्रे जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है। राधे। देखनी है अगर उनकी सूरत, झांक ले रे तू अपने जिगर में। देख ली है मैंने तुमने सूरत, झांक ले रे तू अपने जिगर, जिगर में झांक ले रे तू अपने जिगर, जिगर में झांक ले रे तू अपने जिगर में। देखनी है अगर उनकी सूरत, झांक ले रे तू अपने जिगर में, जिगर में। झांक ले रे तू अपने जिगर में, जिगर में। झांक ले रे तू अपने जिगर में, झांक ले रे तू अपने जिगर में, झांक ले रे तू अपने जिगर में। क्यों? जर्रे जर्रे में है वो समाया, जर्रे जर्रे में है वो समाया। अरे हाथ ऊपर करो प्रेम से। ढूंढने की जरूरत नहीं है, जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है, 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 नहीं है, ढूंढने की जरूरत नहीं है। जर्रे जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है, जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है, जर्रे जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है, जर्रे जर्रे में है वो समाया, ढूंढने की जरूरत नहीं है, ढूंढने की जरूरत नहीं है, ढूंढने की जरूरत नहीं है, ढूंढने की जरूरत नहीं है। ढूंढने की जरूरत नहीं है। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। उद्धव जी महाराज कहै छथिन धन्य छथि गोपी सब। अनेक बेर ब्रह्मे बनि कऽ की हैत, अनेक बेर यज्ञादि अनुष्ठान बड़का बड़का उपनयन संस्कार से विभूषित भऽ गेलहुँ, वेद के ज्ञान भऽ गेल, तैयो भक्ति नहि आयल जीवन में, तो वेद के ज्ञान लऽ कऽ की भेल? अरे कतऽ ई वन में रहे वाला स्त्री सब, क्वेमा स्त्रियो वनचरी व्यभिचार दृष्टा, गामक गवार, और कतऽ सच्चिदानंद भगवान। लेकिन देखियो प्रेम कतेक छै जे भगवान गुलाम बनि कऽ ओहि ग्वालिन के घर में भगवान ओ छाछ पीबै लए, माखन खाय लए भगवान नाचै छै। हँ? ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन में ना। एहन भगवान छथिन कतौ? भगवान तऽ सबठाम छथिन, लेकिन जे वृंदावन के भगवान छथिन श्री कृष्ण, ओ बाहर के नहि छथिन। भगवान श्री कृष्ण पांच प्रकार के छथिन, एक प्रकार के नहि छथिन। शंकराचार्य भगवान पुरी पीठाधीश्वर सरकारी कहै छथिन भगवान अलग अलग, निकुंज वाला भगवान अलग, निवृत्त निकुंज वाला भगवान अलग, द्वारकापुरी वाला कृष्ण अलग, मथुरापुरी वाला कृष्ण अलग, गोकुल वाला कृष्ण अलग, सबटा में कृष्ण अलग अलग छथिन। जे वृंदावन के जे कृष्ण छथिन ने, ओ कृष्ण अहाँके सबठाम नहि भेटता। जे मिथिला के राम जी छथिन ने, ओ राम जी अयोध्यो में नहि छथिन। मिथिला में जे रसिक शिरोमणि राम जी छथिन, जनकपुर में दुल्हा दुल्हन सरकार जे बैसल छथिन जनकपुर में, ओ राम जी दुनिया में दोसर ठाम और कतौ नहि छथिन। ताहि दुआरे आइयो भले ककरो बेटा के बियाह हो, गीत रामे जी के गायल जेतै। एतेक गीत अहाँके की लगे अयोध्यो में गायल जाइत होते जते मिथिला में राम जी के गीत गायल जाइ छै दुल्हा सरकार के? और बेटी भले किनको हेथिन, जानकी जी के गीत गायल जेतै। ओहि कला में बेटी के जानकी जी के रूप आ दुल्हा के रूप राम के रूप देखल जाइ छै। ई भाव छै कतौ? नहि भऽ सकै कतौ। ताहि दुआरे ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोक में ना। पैर पर खस पड़लखिन है और भगवान से कहै छथिन आशा महो चरण रेणु जो श्याम हम श्याम वृंदावने किमपि गुल्म लतौषधीना। हे नाथ, हमरा बड़का बड़का पदवी प्रतिष्ठा लोक परलोक के कामना नहीं है। अगर अहाँ देबऽ चाहै छी तऽ वृंदावन में हमरा बास दऽ दिअ। लतौषधीनाम, लता पता में, वृक्ष में, औषधि के गाछ में, हे श्याम सुंदर कन्हैया, नहीं किस तऽ चरण के धूल बना दिया। हे रास्ता पर देख गोपी सब जतिन, उनकर चरण रज प्राप्त है तो हमर कल्याण भऽ जाए। ताहि दुआरे जाके देखियो वृंदावन के गली में। हाँ, भगवान वो प्रेम प्रदान केलखिन राधा रानी किनका? उद्धव जी के। भगवान अनेक लीला, कुब्जा के घर गेलथि, अक्रूर जी महाराज के घर गेलथि, हस्तनापुर एलखिन भगवान, अक्रूर जी के पठेलखिन। इम्हर महाराज कंस महाराज के दाह संस्कार भेलनि। जरासंध महाराज कंस के छथिन ससुर। आक्रमण केलखिन मथुरापुरी पर में, हमर जमाय के मारलक कृष्ण। 17 बेर आक्रमण केलखिन, 17 बेर आक्रमण केलखिन, 17 बेर परास्त। 18 बेर में 10टा ब्राह्मण के कहलखिन हमरा लेल पूजा पाठ अनुष्ठान महादेव के पूजा कऽ दिअ। ब्राह्मण सब हंसी में कहलखिन तऽ सरकार दक्षिणा की भेटतै से कनि कहियौ ने। जरासंध कहलखिन अगर विजय प्राप्त भेल तऽ मुंह मांगा दक्षिणा, नहि हारि गेलहुँ तऽ सभक गर्दन पंडीजी के गर्दन उड़ा देबै सबके एक दिस। पंडीजी सब थर्रा गेला, एहि बेर जजमान ओरिजिनल भेटल, गर्दन काटे वाला। हा हा क्या बात। सब गोटे पुकार केलखिन भगवान के, सरकार जान बचाओ। नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भगवान प्रकट भेलखिन, की चाही बाजू सरकार, एहि बेर हारि जाइयो अहाँ। भगवान कहलखिन एहने जे 10टा और चेला सब भऽ जाय, कहियो जीवन में हम जीतब नहि। यो सब चाहै छै हमर मालिक जीते और अहाँ चाहै छी हारि जाय, तऽ सरकार अहाँ जे जीतिए जायब तऽ मालिक कहत कि जहन हमसब बचबै तखन हमर सबके प्राणे नहि रहतै तऽ अहाँके भगवान के कहत? तऽ भगवान एहि बेर अस्त्र शस्त्र के पहिले राखि देलखिन, सरेंडर कऽ गेलखिन जरासंध के सामने। जरासंधो के आश्चर्य लगले, 17 बेर मैन ऑफ the series के विजेता और ये बेर महाराज सीधे डायरेक्ट सरेंडर कऽ रहल छथि। भगवान के नाम रणछोड़ राखि देलखिन। बोली प्रेम से रणछोड़ भगवान की जय। गुजरात में रणछोड़ भगवान के मंदिर छनि। तो भगवान अपना भक्त के लिए अपना मान टले टल जाए, पर भगत का मान न टलते देखा। प्रबल प्रेम के पाले पड़कर हरि को नियम बदलते देखा। भगवान भाई केलखिन रणभूमि में, जरासंध पछोड़ केलखिन, नहीं पकड़ेलखिन। तो उम्हर से काल जवन नाम के अफगानिस्तान के राजा काल जवन जरासंध के मित्र पछोड़ केलखिन। भगवान एकटा गुफा में प्रवेश कऽ गेला और गुफा में मुचकुंद जी सूतल रहथिन। मुचकुंद नाम के राजा सूर्यवंश के वरदान रहे जे सूतल में जे जगा देता से जर के राख भऽ जेता। भगवान अपन पीताम्बरी दऽ देलखिन देह पर, मुचकुंद जी के मारलखिन लात, काल जवन कृष्ण बुझि के उठलखिन जर के राख। मुचकुंद जी के दर्शन देलखिन भगवान। भगवान कहलखिन अहाँके जीवन कथी लए देने रही, भजन करे लए कि सुतै लए से कहू? हाँ? किछु व्यक्ति मांगैत रहै छनि भगवान सँ, नींद नहि, भगवान नींद दिया, नींद लग की करबै से कहू, कते दिन सुतबै एतऽ? हाँ? ताहि दुआरे कबीर बाबा के बड़ा सुंदर भाव छै। कबीरा सोता क्या करे, कबीरा सोता क्या करे, जागो जपो मुरारी, एक दिन ऐसा आएगा लंबी पांव पसारी। एक दिन जखन असली नींद आयत, जमराज मामा जे दिन दवाई खुआ दै छथिन, जमराज ऊपर साहब के, ओहि दिन अहाँके देखबै तेहन नींद अबै छै, लोग टांग जे सोच करैत रहै छै तऽ सोच नहि होइ छै, या मोड़ि देलक तऽ फेर एल सोच, डोरी से गतैन के ठठरी पर दऽ के जाके लोग जरा दै छै। इधर जिंदगी है तो उठ जाग मुसाफिर भोर भई अब रैन कहाँ जो सोबत। मुचकुंद जी कहलखिन अहाँके ई जीवन में उधार नहीं है, पहले तपस्या करू, अहाँ कलयुग में जन्म लिया और गुजरात में अहाँके जन्म हैत नरसिंह भगत के रूप में। नरसिंह जी गुजरात में जन्म लेलखिन। वैष्णव जन तो तेने कहिए जो पीड़ पड़ाई उनके भजन छे। और नरसिंह जी के रूप में गुजरात के धरती पहले बड़ा अपवित्र रहती धरती, चारू दिस मलिच्छ रहे, लेकिन वो धरती के परम पवित्र बना दिलखिन नरसिंह जी। असगौरे भजन क के पूरा गुजरात के धरती के पवित्र क दिलखिन। जाके देखियो तुका लोक के जे भाव छे, प्रेम छे, श्रद्धा छे, भक्ति के प्रति, कथा के प्रति, अपन भाषा के प्रति, अपन परंपरा के प्रति। हम तो अपन डींग है के जे हम मिथिला में छी, मिथिला में छी, सब किछु के छोड़ने जा रहल छी। जे सब विदेशक चीज छियै कल्चर ओ अपना रहल छी, लेकिन अखनो ओ सब अपन परंपरा के रखने छथि। भगवान पहुंच गेला समुद्र के तट पर में बलराम भैया के संग। विश्वकर्मा जी के बजा के द्वारकापुरी के निर्माण, दुर्गा जी के बजा के मथुरा के लोग सबके द्वारकापुरी आनि लेलखिन। और द्वारकापुरी में भगवान का अभिषेक भेलनि द्वारकाधीश के पद पर में। बोली प्रेम से द्वारकाधीश सरकार की जय। द्वारकेपुरी में बगले में से महाराज विदर्भ देश छै, गुजरात के बगल में। विदर्भ के राजकुमारी छथिन रुक्मणी जी, जे भगवान से प्रेम करै छथिन। और ये रुक्मणी जी के छथिन? साक्षात महालक्ष्मी जी छथिन। वृंदावन में बड़ तपस्या केलखिन। बेलबन बुझै छियै? बेलबन छै वृंदावन में, अखनो महालक्ष्मी जी तपस्या करै छथिन। तऽ बड सेवा केलखिन राधा रानी के, तऽ कहलखिन चलू अहाँके भगवान श्याम सुंदर कृपा करते। तऽ वएह महालक्ष्मी जी रुक्मणी जी छथिन। लेकिन शिशुपाल नामक जे राक्षस, जे पूर्व जन्म में रावण रहे, जे हिरण्यकश्यप रहे, तऽ वएह एहि बेर भेला शिशुपाल। हिनकर भाय रुक्मी शिशुपाल से बियाह ठीक कऽ देलखिन रुक्मणी जी। तऽ रुक्मणी जी कानैत रहैत बैस कऽ। कुल पंडित जे छथिन ओ देखलखिन, पत्र लिख के देलखिन, कहलखिन हमरा पत्र लिख के दिअ, हम जाइ छी द्वारकापुरी, कियाकि सबके अलाउ नहि रहै। तऽ जाके देलखिन, 7टा श्लोक में रुक्मणी महारानी लिखलखिन सब बात। श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वतां ते निर्विश्य कर्ण विवरे हरतोंग तापम रूपम दृशाम दृशिमताम अखिलार्थ लाभम त्वज्जच्युता विशति चित्रमपत्रपम मे। रुक्मणी जी कहै छथिन, हे श्याम सुंदर, हे त्रिभुवन सुंदर, श्रुत्वा गुणान भुवन सुंदर। भगवान के श्याम सुंदर लोग कहै छथिन, रुक्मणी जी के की कहै छलखिन? भुवन सुंदर। हे दुनिया में एतेक सुंदर और के हेतै से हमरा? भगवान कतेक सुंदर छथिन, भगवान एतेक सुंदर छथिन महाराज जे देखियौ, अपन प्रेमी भक्त सब तऽ प्रशंसा करिते छथिन, भगवानक सुंदरता के प्रशंसा राक्षसो सब करै छलखिन। विपक्षी पार्टी जखन सपोर्ट कऽ दिया तखन ने ओरिजिनल भेलो भाई। भगवान शूर्पणखा के नाक कान कटवा देलखिन कि ने लक्ष्मण जी के इशारा कऽ के? खरदूषण एलखिन युद्ध करे ले, तऽ भगवान से कहलखिन, सरकार, हमरा अहाँ सने युद्ध करे के मोन नहीं है। तऽ भगवान के नहीं करू नहीं, लेकिन अहाँ तऽ हमर बहिन के नाक कान काटि देलहुँ। तऽ कहलखिन, तखन मारू चलाउ। तऽ नहीं, अहाँके मारे के मोन नहीं करैया। तऽ भगवान कहलखिन, किया? तऽ कहलखिन, यद्यपि भगिनी कीन कुरूपा बदलायक नहीं पुरुष अनुपा। रामचरित मानस के पाती छियै। ओ कहै छथिन, भले हमर बहिन के मारि देलहुँ, लेकिन अहाँके मारे के मोन नहि करैया। किया? यदि अहाँ सनक सुंदरता के शिरोमणि खजाना एहि धरती से नष्ट भऽ जेतै, तहन संसार में सुंदरता रहतै कतऽ? आब अहाँ सोचियौ, जखन राक्षसों के मन मोहित भऽ गेलै ने भगवान के देख के, तऽ हमसब तऽ राक्षसों से गेल गुजरल छी, जे भगवान के रूप माधुरी के देख के अखनो मन नहीं भऽ रहल है जे हुनका प्रेम में रीझ जाए, हुनका प्रेम में लागल रही, हैं, हुनका से प्रेम करी। आ लोग सब देखियो, राक्षस सब हुनका से प्रेम करै छै। तऽ भगवान के बड़ा सुंदर प्रशंसा केलखिन है। कहलखिन, जाहि दिन से अहाँके कथा सुनलहुँ ने, ताहि दिन से अहाँ से प्रेम करै छी हम। असली प्रेमी वएह छथिन जे कथा सुनि कऽ भगवान से प्रेम करै छथिन। एकटा होइ छै नहि, ओहो प्रेम केलकै तऽ हमहूँ, ओहो मंदिर जाइ छै तऽ हमहूँ चलि गेलहुँ। भेड़िया दशान बेसी छै ने। ओ कहला, हे देवता उखड़लखिन हँ तऽ चलू चलू। ई सब चुटपुटिया भगत सब, ओ भदबरिया बेंग होइ छै ने अहाँके, भादव में निकलल, देव नहि देव, देव नहि देव। भदबरिया बेंग, भादव में बेंग सब देव नहि देव, देव नहि देव, या बजैत रहै छै। ओकर भाषा बुझल है ने, की बजै छै से? भादव वाला बेंग, देव देव देव। जखन बरखा भऽ गेल, नहि देव, नहि देव। इंद्र भगवान के कर्जा लऽ के आयल छै, तैं नुकायल रहै छै सबटा। तऽ ओ अहाँके जा भादव आयत, देव देव, दऽ देब, दऽ देब, कर्जा दऽ देब। तऽ वर्षा दऽ दै छथिन, आ जा कि वर्षा भेल तऽ नहि देब। सएह भदवरिया बैंक वाला कैटेगरी के भगत सब दुनिया में। ओ अहाँके कहियो गेल, अपन जाके दऽ देलक अपन चीनी चाउर सब, आ फेर अपन सुति रहल भरि साल। एक बेर कहियो चीनी चौर पर अपन जे भरि साल फेर भगवान एलै, देव नहि देव देव। लेकिन जे असली भक्त छथिन ओ भगवान के रोज पूजा करै छथि, रोज भक्ति करै छथि। दुनिया इम्हर सुम्हर भऽ जाओ, अपन सेवा पूजा को त्याग नहि करै छथि। तो भगवान से कहै छथिन अहाँके हम पति रूप में वरण कऽ लेने छी। तन्मे भवान खलु वृतः पतिरंग जाया मातर मात्मार पितश्च भवतोत्र विभो विधेय। अहाँके आत्मसमर्पण कऽ देने छी, अहाँ अंतर्यामी छी, हमर हृदय के बात अहाँके बुझल है, ताहि दुआरे आबि कऽ हमरा पत्नी रूप में स्वीकार करू। और अगर अहाँ नहि करब तऽ हम जन्म जन्मांतर व्रत कऽ के तपस्या कऽ के एक न एक दिन जरूर अहाँके हम प्राप्त करब, हमरा विश्वास है। भगत के पूर्ण विश्वास रहै छनि भगवान पर। विश्वास जखने डगमगाइ छै तखने गड़बड़ा जाइ छै। भगवान राता राति एलखिन कुंडनपुर, एतऽ तऽ महाराज बड़का बड़का राजा महाराजा सब आयल छथि। तऽ बलराम भैयाके सेहो पता चललनि, बलदाऊ जीके, जे कन्हैया असगर चलि गेलथि, तऽ सेना लऽ के एलखिन पाछू पाछू। भगवान के भव्य स्वागत भेलै ने। और प्रातः काल जखन रुक्मणी जी गिरजा जी पूजा करे लए गेलथि मंदिर पर में, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोर। जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी। जय गज बदन षडानन माता, जगत जननी दामिनी दूति दाता। जय गज बदन षडानन माता, जगत जननी दामिनी दूति दाता। मोर मनोरथ जानहुनी के, मोर मनोरथ जानहुनी के, बसहि सदाउर पुर सब ही के, बसहि सदाउर पुर सब ही के। जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद चकोरी। जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी। पार्वती मैया के पूजा केलखिन, भगवान के आगमन भेलनि। 10,000 सेना चारू तरफ से घेरने छथिन। ऑर्डर छनि कृष्ण के देखे तरी बाण चला देबनि। धनुष बाण तानि देलखिन सब गोटे प्रत्यंचा पर में। लेकिन भगवान जखन रथ पर से उतरलखिन तो भगवान के एहन सुंदरता छै जिनका सामने करोड़ों करोड़ों कामदेव अपन बाण रख देलखिन। ओतऽ चुटपुटिया चॉकलेटिया बम सब की करत, छुड़छुड़ी मिर्चैया सब। जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, विजय नटवर की होती थी वहां मुरली की तानों से। भगवान के बंसी के सामने पूरा दुनिया परास्त भ जाइ छै। गजब की बांसुरी बजती थी वृंदावन बसैया की, करू तारीफ मुरली की या मुरलीधर कन्हैया की। सबके अस्त्र शस्त्र खसि पड़ले हैं। भगवान रुक्मणी महारानी जी के हाथ पकड़ कर रथ पर विराजमान करे ले और शंख पर ध्वनि दे। जब छोड़ तोड़ के नहीं वृंदावन में छोड़ दिलो, जकरा सामर्थ्य हुए से सामने में आबि के युद्ध करे। रुक्मी के पता चले, रुक्मणी के भाई के आक्रमण केलखिन भगवान, अस्त्र शस्त्र काटि के आधा केस आधा दाढ़ी आधा मोछ काटि देलखिन। के छथिन रुक्मी? सार। कहलखिन सार बड बदमाश है, एहि ढंग से इलाज कऽ दै छी एकरा। कनिया के भाई के सारे कहल जाइ छै ने। अब ये नहीं सोच लेबै जे गारि बाजि रहल छथिन गद्दी पर से बैस कऽ। हाँ सार होइते छथिन। हाँ ताहिमे कट सार बड बदमाश। वध करै ले जखन भगवान सुदर्शन चक्र के आदेश देलखिन तऽ रुक्मणी महारानी पैर पकड़ योगेश्वरा प्रमेयात्मन देव देव जगतपते हंतुम नारहसि कल्याण भ्रातरम में महाभुज। हे महाभुजाधारी, हे श्याम सुंदर, हे द्वारकाधीश, अहाँ तऽ जगत के स्वामी छी, हम दीनहीन बनि कऽ अहाँ शरण में आयल छी, हमर भैया के छोड़ि दियौ, हमर भैया के नहि मारियौ। कनिये दिन पहिले भरजुतिया भेलै, भरजुतिया मे नोत लेने छलियै, आज मारि देबनि, लोग की कहते, अपन भाय के नहि बचेलकै, ओ सासुर के इज्जत की राख। भगवान छोड़ि देलखिन। बलराम जी उम्हर से एलखिन, ओ आधा केस आधा दाढ़ी आधा मोछ नहि नीक लगलनि तऽ ओ सौंसे काटि देलखिन। कहलखिन आब जाओ, आब नीक लगै छी। जखन अहाँ बुझते छियै मियाँ बीवी राजी तो क्या करेगा काजी, बेकारे बीच में टंग दे के कोन काज छै? आँय जाओ। आब इम्हर शिशपाल जी जे बनमोर तोर टंगने आयल छै, काजर ताजर यो टाक केने, बेचारा कहीं से नोर बह लगलै, पूरा काजर मुँह में लागि। जरासंध कहलखिन चिंता नहीं करू, ब्याह हेबे करत, कनिया अहाँके एक नंबर नहीं रहे, एक नंबर कनिया जे दिन भेटत ताहि दिन अहाँके ब्याह करा दे। भगवान एला द्वारकापुरी, इम्हर बलराम जी सबके संठ कऽ देलखिन युद्ध कऽ के, जे सब उड़ैत रहे उचक्का जकाँ सबके गाजर मूरी जकाँ काटि देलखिन सब। भगवान द्वारकाधीश रुक्मणी जी के लऽ के एला द्वारकापुरी, बड़ा प्रेम भाव से महाराज रुक्मणी जी के श्रृंगार भेलनि। भगवान श्याम सुंदर दुल्हा रूप धारण केलथि, सुंदर मंडप के निर्माण, समस्त ब्रह्मादिक देवगण एलखिन हँ भगवान के विवाह देखे ले, और देवर्षि नारद बा विवाह करा रहल छै। रुक्मणी महारानी गदगद छै। रुक्मणी जी के पिताजी एलखिन हँ कन्यादान करे के लेल। तेरी बंसी पे जाऊं बलिहार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया। तेरी बंसी पे बंसी पे बंसी पे जाऊं बलिहार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया। मैं तो बंसी पे जाऊं बलिहार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया। मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया। मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया। तेरे पीछे मैं तो आई अकेली, तेरे पीछे मैं तो आई अकेली, बड़े गोप की नई नवेली, बड़े गोप की नई नवेली। मैं तो आई हूँ, आई हूँ करने मनोहार रसिया, मैं तो नाचूंगी बीच बाजार रसिया। मैं तो आई हूँ करने मनोहार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया। तेरी बंसी पे बंसी पे बंसी पे जाऊं बलिहार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया। मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया। राधे। जब से लगी है तेरी लगनवा, जब से लगी है तेरी लगनवा, बिसर गयो बिसर गयो, बिसर गयो मैं घर आंगनवा, बिसर गयो मैं घर आंगनवा। मैं तो छोड़ आई, मैं तो छोड़ आई, मैं तो छोड़ आई सारा संसार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया, मैं तो छोड़ आई सारा संसार रसिया, मैं तो नाचूं तेरे दरबार रसिया। ओढ़ के आई मैं तो लाल चुनरिया, ओढ़ के आई मैं तो लाल चुनरिया, मटकी उठा के मैं तो बनी हूँ गुजरिया, मटकी उठा के मैं तो बनी हूँ गुजरिया। मैं तो कर आई, जय हो, मैं तो कर आई, जय हो, मैं तो कर आई 16 श्रृंगार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया, मैं तो नाचूं तेरे दरबार रसिया। मैं तो कर आई 16 श्रृंगार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया, मैं तो नाचूं नाचूंगी तेरे दरबार रसिया। तेरी बंसी पे जाओ बलिहार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया, मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया, मैं तो नाचूं तेरे दरबार रसिया। मैं तो नाचूंगी तेरे दरबार रसिया, मैं तो नाचूं तेरे दरबार रसिया। दरबार रसिया, दरबार रसिया, दरबार रसिया, दरबार रसिया, दरबार रसिया। दरबार रसिया। बड़ा धूमधाम से भगवान के विवाह भेलनि हैं। समस्त ब्रह्मादिक देवगण नृत्य कऽ रहल छथि। शैवं शनैश्चलयति चल पद्म कोशो प्राप्तिं तदा भगवतः प्रसमीक्षमाणा उत्सारि वाम करजैरलकाण पांगहे प्राप्तान हृयेक्षत नृपान ददृशे च्युतम सा। भगवान के मंडप में जखन आनल गेलै, जखन रुक्मणी जी के आनल गेलै, ओहि समय में एहन भगवान के स्वरूप छनि, लक्ष्मी जी के स्वरूप छनि, रुक्मणी जी को देख के सब मुग्ध छथि, मोहित छथि, अद्भुत स्वरूप छनि महाराज। बड़ा धूमधाम से विवाह भेलनि ने। हिनके कोख से प्रद्युम्न जी महाराज के जन्म भेलनि। रुक्मणी मैया के बेटा के नाम राम नाम राखल गेलनि प्रद्युम्न जी। वो कामदेव के अवतार छथिन। जखन महादेव के जगबै लए गेल रहथिन बियाह से पहले, जखन पार्वती जी के संग विवाह भेलनि भोला बाबा के, तो भगवान महादेव तब शिवती सर नयन उघारा चितबत काम भयो जड़ी छारा। कामदेव के जरा के राख कऽ देलखिन। कामदेव के पत्नी के नाम छै रति। दक्ष प्रजापति के बेटी छथिन कामदेव के पत्नी, और ब्रह्मा जी के पुत्र छथिन कामदेव। रति काना लगलखिन, हमर स्वामी के की अपराध, हमर स्वामी लौटा दिया। भगवान कहलखिन जब जदुवंश कृष्ण अवतारा, जब जदुवंश कृष्ण अवतारा, जब जदुवंश कृष्ण अवतारा, जब जब जदुवंश कृष्ण अवतारा, होई है हरण महा मही भारा, होई है महा भारा, कृष्ण तनय होई है पति तोरा, कृष्ण तनय होई है पति तोरा, बचन अन्यथा हो ही न मोरा, वचन अन्यथा होई न मोरा, हो ही न भोला बाबा वरदान देने रहथिन जे जखन कृष्ण भगवान के अवतार हेतनि द्वापर के अंत में और धरती के भार हरण करते तखने रुक्मणी मैया कोख से अहाँके पति जन्म लेते। शंबरासुर के राजधानी में अहाँके भेटता। शंबरासुर नामक एकटा राक्षस रहे जकर मौत रहे लिखल प्रद्युम्न जी के हाथ से, सोरिये घर से चोरा के लग चलि गेलै। मारे के बड़ प्रयास केलकनि, समुद्र में फेंकलकनि, माछ के खुआ देलकै, तैयो काल कतौ मरे। ओ फेर ओहिना घुमि फिर के पहुंच गेलै, मल्लाह सब माछ मरल के माछ पहुंच गेलै शंबरासुर के राजधानी, हाट पर बिकेले चलि गेलै रसोई घर, काटल गेलै तऽ बच्चा निकललै। रति महारानी मायावती के नाम से भोजन बनबे के काज करैत रहथि, खवासिन के हुनके पोसै लए देल गेलनि। अपना बर के पोसै छथि, बर जहन पैघ भेलखिन तऽ मातृभावम अतिक्रम्य वर्त से कामनी यथा। पैघ भेलखिन तऽ पहिले बच्चा में माय वाला भाव रहनि, अपना स्वामी के पोसि रहल छथि। पैघ भेलखिन तऽ पत्नी वाला भाव। प्रद्युम्न जी पुछलखिन जे ई तऽ बात बढ़िया नहि भेल अहाँके, अहीं हमरा पोसि कऽ नमहर केलहुँ, अहीँके भाव देखै छी अलग। कहलखिन सरकार हमर मजबूरी है जे पिया मोरा बालक हम तरुणी गे, कोन तप चकुलो भेलो जननी गे, हमर चूक है जे अहाँके हम पोसि रहल छी, लेकिन अहाँ तऽ हमर बड़ छी। शंबरासुर के मारू, अहाँ भगवान श्री कृष्ण के औरस पुत्र छियनि। तऽ कहलखिन हम केना मारबनि से कहू, हमरा तऽ ज्ञान नहि है। तऽ भारतवर्ष छियै, कनिया सेहो ट्रेंड करै छथिन बर के। तऽ रति महारानी शिक्षा दीक्षा देलखिन अपना पति के, मायावती महामायाम सर्व माया विनाशिनी। महामाया के प्रसन्न कऽ के शक्ति देलखिन है अपना स्वामी के युद्ध कला कौशल में ट्रेंड कले, एना युद्ध कयल जेतै, एना तलवार उठायल जेतै। आ तखन जाके युद्ध भूमि में विजय प्राप्त कले, शंबरासुर के वध कऽ के आबि गेलखिन। भगवान के प्रथम विवाह भऽ गेलनि। चलू आब दोसर विवाह में चलै छी। एहि विवाह में कलंक लागि गेलनि शमंतक नाम के मणि के चोरी के अपराध। शमंतक मणि भगवान सूर्य अपन परम भक्त सत्राजित के देने रहथिन। सत्राजित के बेटी के नाम सत्यभामा। ओ एलखिन जे भगवान से विवाह करायब, लेकिन भगवान पहले कहि देलखिन ई जे मणि है समर नाना जी के दऽ दियौ, अहाँके नहि सम्हरत। सत्राजित के भेलनि कतेक लोभी लोक छथिन यौ, ई पहले देखियौ हमरा से, ई तऽ हमर विचार के नहिए रही जे बेटी के विवाह करब तऽ दऽ देबै, लेकिन ई लोभी लोभी व्यक्ति के अपन बेटी नहि दी। घुमि के आबि गेला, भगवान तऽ नीक कहने रहथिन, ओ मनी हुनका भऽ गेलनि वंश के नाश करे वाला। भए गेलखिन पहिर के जंगल शिकार खेलै लए, तो जंगल में सिंहे मारि देलकनि, मणि लऽ लेलकनि, अपराध लागि गेलनि भगवान पर। ओहि दिन जे बजला से कहीं हमर भाय के नहीं तो मरवा दिला। भगवान तक के लोग नहीं छोड़े छथिन, कलंक दे तऽ मनुष्य के कतऽ से छोड़थिन। लेकिन ये झूठ कलंक ककरो लगबै छथिन ओकरा की होइ छै, नृणाम मिथ्या विसस्तानाम पतंती अश्रुणि रोदनात्। जे झूठ मूठ के ककरो कलंक दै छै महाराज, और ओकर जे आँखिक नोर बहै छै तऽ तानि पुत्रान पशून घणंती तेषाम मिथ्या विसंसिनाम, ओकर धन संपत्ति संतान नष्ट भऽ जाइ छै। ताहि दुआरे कतौ किछु होइ ओकर चर्चा वर्चा केनाइ बेकार छी महाराज। जे जे केलकै नहि केलकै बंधन देबै, हमरा कोन चर्चा करबाक यऽ, भगवान के भजन करब हम। लेकिन हमरा तऽ जाबे 10 गोटे के नहि कहबै ताबे रातिमे भोजन नहि पचत, नहि नींद है। बुझलिए कक्का एना, बहिन बुझलिए एना, लिअ तहन ओ पापके भोगी भेलहुँ, भागी भेलहुँ। आब महाराज ओ जंगलमे सिंह जे मणिके दाँतमे पकड़ि कऽ लऽ कऽ जाइत रहै तऽ रामावतारके जामवंत जी भगवानके प्रधानमंत्री, हुनका एक बेर मोन भेलनि जे सबके बलाबल तऽ बुझलिए कतेक सामर्थ्य छै, राम जी कतेक सामर्थ्य छनि से नहि बुझलिए, कनि ओकर युद्ध करितहुँ। तऽ भगवान कहलखिन चलू कृष्णावतारमे भऽ जेतै, फरिया लेब दुनू गोटे फट्टा कसि कऽ। जामवंत जी महाराज जंगल में रहे तो सिंह के वध कऽ देलखिन राधे, और आबि कऽ अपन बच्चा के दऽ देलखिन मणि। भगवान के कलंक लगलनि, भगवान खोज करे लए गेला, भगवान के संगे जामवंत के युद्ध भऽ गेलनि 28 दिन तक। एहि बीच में वसुदेव जी महाराज के पता नहीं के ने के आबि कऽ कहि देलकनि जे कृष्ण जे गेला जंगल से एला नहीं, आब ओ नहीं बचला। तऽ वसुदेव जी बड़ चिंतित भेलै। तऽ नारद बाबा एलखिन, उबतस्तुम महामायाम दुर्गाम कृष्णोपलब्ध है। वो 9 दिन तक देवी भागवत के कथा सुनेलखिन वसुदेव जी महाराज के, और आदि शक्ति के आराधना कहलखिन। नवरात्रि में नवरात्रि रहे दुर्गा पूजा के समय रहे। कहलखिन अहाँ दुर्गा जी के सेवा करू तऽ अहाँके पुत्र भेट जेतै। आब आइ ब्राह्मण भोजन भऽ रहल छै। भगवान ततेक जोर से मुक्का मारलखिन, जामवंत जी के असली पसली सब ढील भऽ गेलनि। तऽ भगवान के चिन्ह गेलखिन, शरण में एलखिन, क्षमा प्रार्थी भेलखिन। प्रायश्चित के लेल अपन बेटी जाम्बवती नाम के कन्या से विवाह करेलखिन भगवान के। भगवान के दूटा बियाह और मणि सेहो दऽ देलखिन। मणि आनि कऽ सत्राजित के देलखिन। सत्राजित के सेहो बड कष्ट भेलनि। अब की करी, केना पश्चाताप, केना प्रायश्चित है? तऽ अपन बेटी सत्यभामा से बियाह करा देलखिन। भगवान के कएटा बियाह गनबै कि नहि? कम से कम अहाँ सब हँ गनबो करियौ। कएटा भेलनि बियाह भगवान के? देखियौ नहि बजतै। तीनटा, तीनटा बियाह भऽ गेलनि। चारिम बियाह भगवान एक बेर एलथि हस्तिनापुर दिल्ली। अर्जुन कहलखिन चलू सरकार कनि जमुना नदी कात से घुमि कऽ अबै छी। जमुना मैया तपस्या करैत बैसल। विष्णुम वरेण्यम वरदम तपहम परम आस्थितम। अर्जुन पुछलखिन अहाँ किया बैसल छियै? तऽ भगवान श्री कृष्ण के पति रूप में प्राप्त करे ले अर्जुन एलथि। कहलखिन सरकार अहाँके कुंडली में बृहस्पति बड जोरगर छथि। फेर एकटा आबि गेलथि, एकटा और। भगवान के विवाह करायल गेलनि बड़ा धूमधाम से जमुना जी के संगे। पांचम विवाह भगवान के मध्य प्रदेश के राजकुमारी मित्र विंदा से भेलनि। छठम विवाह कौशल नरेश के बेटी नागनी जीती से भेलनि, जिनका सत्या कहल जाइ छनि। एहिमे भगवान के कंपटीशन में भाग लेबऽ पड़लनि। 7टा साँढ़ रहे ओकरा लगबऽ, जे नकेल कसि देतै, नैथ देतै एक बेर में, ओकरे ओ बेटी दैतियै। तऽ बर सब जे जाइ छलै कंपटीशन में, मुँह कान फोड़ा के आबि जाइ छलै, बियाह कतऽ से करत? भगवान गेलथि। भगवान तऽ सब दिन गाय बरद चरेलथि, भगवान के अभ्यास रहनि। भगवान तुरंत नहि देलखिन। भगवान के बियाह भेलनि। सातम विवाह भगवान के अफगानिस्तान के राजकुमारी छथिन भद्रा। ओहि समय तऽ अफगानिस्तान नहि रहै, ओहि समय के के देश नाम रहै ओकर। के के महारानी जतऽ के छलखिन, के के देश के राजकुमारी से भेलनि। और आठम विवाह मद्र नरेश के बेटी लक्ष्मणा से भेलनि। 8टा बियाह भगवान के भेलनि। अष्ट बटरानी जे छथिन, ई अष्ट प्रकृति छथिन। प्रकृति 8 प्रकार के छथिन। भूमि रापो नलो वायु खम मनो बुद्धिरेव च। मने भूमि, आकाश, तेज, वायु, जल, ई सब जे छथिन प्रकृति, वह रूप धारण कऽ केलखिन भगवान के सेवा करे। जाम्बवती के छथिन? स्वयं पार्वती जी। सत्यभामा के छथिन? स्वयं धरती माता। एहि तरह सब एलखिन सेवा करे ले भगवान के। एकरा सामान्य मानुषी लीला नहीं बुझबै जे भगवान एते रास बियाह कऽ लेलथि। ई सब सेवा करे ले भगवान केलखिन। 16,100 राजकुमारी रामावतार में दुंदवी नाम के राक्षस बंदी बना के रखने रहे। राम जी जाके रक्षा केलखिन। कहलखिन जाओ सब गोटे गाम पर, हमरा से के बियाह करत, अहीं विवाह करू। भगवान कहलखिन एहि बेर तऽ हम लिमिट कऽ देने छी, एक पत्नी व्रत धरू, एकटा करू, अहाँ एते तपस्या करैत रहू। कृष्णा अवतार में बियाह करब। एहि अवतार में ओ 16,100 राजकुमारी के से हरण कऽ लेलखिन भौमासुर नामक राक्षस। हुनका पता चललनि जे बियाह करे हमही कहने थे बियाह करब जो करता। भगवान के पता चललनि तऽ भगवान जाके भौमासुर के वध कऽ देलखिन। ओकर सेना, सेनापति, ओकर राज सबके नष्ट कऽ देलखिन। ओ कतऽ रहैत रहे भौमासुर? कामरूप कामाख्या में रहैत रहे महाराज। तो भौमासुर नामक राक्षस कामरूप कामाख्या जी के बड़ा भक्त रहे, लेकिन बाद में ओकर मन स्वभाव बदलि गेलै, आताई भऽ गेलै ओ। तो भगवान जाके वध केने रहथिन गुवाहाटिये में जाके भगवान से वध केलखिन ओकर। और ओ 16,100 राजकुमारी कहलखिन आब अहाँ सब जाओ। कहलखिन सरकार हम कतऽ जेबै से हमरा कहू। यदि अहाँ हमरा छोड़ि देबै तऽ हमरा सबके के हृदय से लगेतै से हमरा कहू। तैं श्याम सुंदर हमरा हृदय से लगा लिअ। तऽ भगवान दीन वत्सल छथि, भगवान सबके संगे विवाह केलखिन। 16,100 रूप, अलग अलग रूप धारण, एके बेर में नहि असगरे सबके पहिरा देलखिन। 16,100 मंडप के निर्माण भेलै आ भगवान सबके उद्धार केलखिन, सब संगे विवाह केलखिन। भगवान के एकटा पौत्र भेलनि, हुनकर नाम छनि अनिरुद्ध जी। अनिरुद्ध जी जेना रामावतार में 4 रूप धारण कऽ केलखिन ने भगवान, राम, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न, तहिना कृष्ण अवतार में 4 रूप से एलखिन भगवान, बलराम जी, श्री कृष्ण जी, श्री प्रद्युम्न जी और श्री अनिरुद्ध जी। चारू रूप छथिन भगवान। अनिरुद्ध जी महाराज के हिनका से प्रेम भऽ गेलनि बाणासुर नामक राक्षस के बेटी के उषा के। और उषा के एतेक मिलन के व्याकुलता भेलनि जे राता राति किडनैपे करा लेलखिन द्वारकापुरी से। सहेली हिनकर चित्रलेखा रहथिन, उठा के लेलखिन। आ महाराज बाणासुर के पता चलनि, बंदी बना लेलखिन। भगवान गेलथि युद्ध भूमि में, तो युद्ध भूमि में गेला तो देखलखिन महादेव कहबै तुम्हारे सरकार अहाँ कतऽ यौ? तो जे अहाँ करे लेलियै सएह, अहाँ अपन पोता के दिस से युद्ध करे लेलियै और हमर ओ भक्त छियै बाणासुर, हमहूँ वचन देने रहियै। बड़ा भयंकर दुनू गोटे में युद्ध भेलै। तो भगवान सोचै छथि महादेव तऽ मानता नहि, तऽ तेहन अस्त्र चला देलखिन, ओकर नाम छै जृम्भणास्त्र। महादेव के नींद लागि गेलै। भगवान सोचै सुतल छै तब एक काज कली, जाके बाणासुर के 1000 भुजा रहे, 996 टा भुजा के काटि देलखिन। महादेव के नींद टूटलनि। सरकार ई प्रहलाद जी के वंश के बच्चा छथिन, राजा बलि के बेटा, और अहाँ वचन देने रहिए नौमे भक्त प्रणश्यति, अहाँ केना मारबनि हिनका? भगवान कहलखिन मारे लए कहाँ आयल छलियै, अहीं एकरा कहने रहियै एक बेर बाणासुर के अभिमान में महादेव से जा कहलकनि जे ई जे हमरा 1000 बहि दऽ देने छी, नोचैत रहैए ई हमरा, एहन आदमी होते ने जरा से मारि करिए। तो महादेव को तामस उठलै, 1000 हाथ दिली तो 1000 लोग के मदद करते। कहलखिन ठीक छै कोनो बात नहीं, तोर गट्टा तोड़े वाला आबि रहल छथुन, तऽ अहाँ जे कहने रहियै सएह तऽ हम करे लए आयल रही। तऽ कहलखिन आब क्षमा कऽ दियौ। भगवान कहलखिन एक शर्त पर क्षमा करबनि जे कैलाश से बाहर नहीं जेतै और सब दिन मृदंग बजेता, अहाँ नृत्य करब। तब बाणासुर सब दिन महादेव के सायंकाल के मृदंग बजबै छथिन और महादेव नृत्य करै छथि। एहि तरह जे केओ कथा के सुनै छथि ओ संसार में सर्वत्र विजय प्राप्ति करै छथि। एकटा पौंड्रक नामक राजा रहे, ओ महादेव के भक्ति केलकनि। महादेव कहलखिन मांगू की चाही, तो कृष्ण सनक मुंह हमरा दऽ दिअ। दऽ देलखिन मुंह भगवान सनक। आब ओ घोषणा कऽ देलकै बैनर सब लगा के, मैं ही भगवान हूं, पोस्टर सब टैंग टैंग के, मैं ही वासुदेव श्री कृष्ण हूं। भगवान के पता चललै जे देखियो ई तऽ हमरो डुप्लीकेट दुनिया में हम बनेलियै नहि, पहिले से डुप्लीकेट बनि गेलै। एहि द्वापर में जखन एते डुप्लीकेट छै तऽ कहीं कलयुग में की हेतै, डुप्लीकेट सब आबि आबि कऽ लोक के ठकतै। भगवान आबि कऽ वध कऽ देलखिन। लेकिन ओ जखन ओ रूप धारण करै छलै, ओ सजै छलै, तो सोचै छलै मैं ही कृष्ण हूं, क्या हूं, मैं ही कृष्ण हूं। ई कृष्ण कृष्ण सोचैत सोचैत भगवान के एतेक महाराज नाम लेलकनि ओ जे भगवान ओकर उद्धार परम पद दऽ देलखिन। तो भले अहाँके नजर में केओ लागि रहल है जो नकली छियै, लेकिन अगर अहाँके भावना सही है तो ओकर ओकर ओ बस वास्तविक रूप के दर्शन अहाँ लाभ प्राप्त भऽ जायत। रूप के दर्शन करै छियै ने एखन अहाँ, तऽ मंदिरो में तो ओहिना मूर्ति बनायल रहै छै, तऽ पूजा केना करै छियै से कहू। धूप दीप लिअ, अगरबत्ती लिअ, जिलेबी लिअ, आ सद्यः रूप धारण कऽ के केओ एलै तो ओकरा में अहाँके रूप नहि देखा रहल है। मंदिर में अहाँके काठक लकड़ी और माटिक मूर्ति में भगवान देखा रहल छै। और एतऽ तऽ पहिले से प्राण प्रतिष्ठा ब्रह्मा जी कऽ देने छथिन, मनोज उत्तरजुगतामाज्यस्य। तऽ अहाँके किया ने भगवान देखा रहल छै, तऽ अहाँके नकली किया देखैए? ऑर्केस्ट्रा में जे नचैत रहै छै ते देखै में बड मोन लगैए अहाँके। आ भगवान के रूप छवि के रूप धारण कऽ के तऽ अहाँ कहबै हँ ई सब ढोंग छियै। आ दुर्मतिया पैसल रहै छै कपार में, तकर सबके स्वभाव एहन भऽ जाइ छै। जकरा वास्तविक में भक्ति छै, अहाँ पढ़ियौ तऽ शिव महापुराण, शिव महापुराण में पर्वतराज हिमालय के घर में आबि के बाबा रूप सब बना के आबि के नचैत रहै छलखिन, आबि के नृत्य कऽ के देखबै छलखिन। मैना महारानी कहलखिन की ले दऽ दिअ पार्वती जी, दऽ दिअ, पकड़ू तऽ नटुआ के भागि गेलखिन। खोजबै छलखिन आबि आबि के मैना महारानी के, तैं हुनकर मोन छलै ने जे महादेव से बियाह नहि हेबऽ देबनि अपन बेटी के। तऽ महादेव कते नृत्य केलखिन हेँ, श्याम सुंदर कन्हैया नृत्य केलखिन हेँ ब्रजमंडल में आबि के, और नृत्य के माध्यम से अरे महादेव जगत के स्वामी नृतावसाने नटराज राज। व्याकरण सूत्रे के निर्माण भेलै हँ माहेश्वर सूत्र के नचला के बादे महादेव रोज नृत्य करै छथि। तऽ लोकके जे छै ने अपने समाजक व्यक्तिके अपना समाजके नष्ट करैके दुर्मति आबि गेल छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तऽ भगवान हिनकर उद्धार केलखिन, हिनकर मित्र काशी नरेश के उद्धार केलखिन हँ। भगवान इंद्रप्रस्थ लथि, एतऽ पांचों पांडव के इच्छा छनि राजसूय यज्ञ करी। राजसूय यज्ञ केना हेतै महाराज? जरासंध जावे छै ताबे राजसूय यज्ञ नहि भऽ सकैए। तऽ भगवान जरासंध कैठमा गेलखिन भीम के लऽ के 18 दिन तक युद्ध भेलै और जरासंध के वध केलथि। हुनकर जेल में बंद जतेक सांसद सब रहे तकरा सबके बाहर निकाल गेल, पार्लियामेंट में सपोर्ट कयल गेलनि। धर्म सम्राट महाराज महाराजा धीराज धर्मराज युधिष्ठिर जी के बनायल गेलनि। राजसूय यज्ञ केलथि। राजसूय यज्ञ युधिष्ठिर किन्हो तामे झूठ उठाई। भगवान ऐठ पात उठेलथि सभक। एतेक भगवान दयालु और एतेक भगवान सरल छथिन। पैघ पद भेलाके बाद लोको कहै छै, हे अहाँ कनि आब सरिया करू, अहाँ नॉर्मली छी। प्रधानमंत्री जी जे सामान्य रूप से चलऽ लगथिन तऽ लोग हुनका ज्ञान देवला लोग सब नहि बजै छै। आ भगवान जगत के स्वामी और महाराज सामान्य काज करै छथि। अग्र पूजा जखन होइत रहै जे सबसँ पहिलुक पूजा किनकर हुए, तऽ सहदेव कहलखिन जे भगवान के पूजा हुए, कियाकि भगवान के पूजा भऽ गेलनि तऽ सबक पूजा भऽ गेलै। यथा तरोह मूल निषेचनेन, गाछक जड़ि में जल दऽ देलियै तऽ पात में देबऽ पड़तै, डाढ़ में देबऽ पड़तै। यथा तरोह मूल निषे, मूल में अहाँ जल दऽ देलियै तऽ तृप्यंति तत्स्कंध भुजोपशाखा, ओ जल सब ठाम चलि जाइ छै कि नहि? आइ तक केओ पिपरा गाछ पर में गेलै हँ बोर्डिंग लगा कऽ पानि दैत? मूल जेर में जल दऽ दियौ। ठीक तहिना एकनिष्ठ भाव से अगर अहाँ सीताराम जी राधे श्याम जी के शरणागत भऽ गेलहुँ तऽ समस्त देवता समस्त देवी तृप्त भऽ जाइ छथिन, कियाकि हुनके से प्रकट होइ छथिन महाराज। तऽ भगवान के अग्र पूजा होइत रहनि। शिशुपाल आबि कऽ लगलनि गरियाबऽ, दीदी के बेटा छथिन शिशुपाल। भगवान वचन देने रहथिन अपन दीदी के, 100 गैर पढ़त हम किछु नहि कहबै, लेकिन जाकि सेंचुरी पुरि जेतै तखन हम मानबो नहि करबै। आब जाकि शतक लगलै, 100 गैर पढ़लकै, चक्र सुदर्शन से गर्दन काटि देलखिन। तऽ शिशुपाल के उद्धार भेलनि, भगवान परम पद देलखिन। बाकी महाराज बिलवल नाम के राक्षस, विदुरथ नाम के राक्षस, दंतवक्त्र नाम के राक्षस, साल्व नाम के राक्षस, ई जे सब छलखिन सबके भगवान नष्ट केलखिन हेँ। ओ राजसूय यज्ञ और इंद्रप्रस्थ के देख के दुर्योधन के लोभ भऽ गेलै, जुआ खेला के पांचों पांडव के छल से हरा देलखिन। अगर ईमानदारी से जीतल खेलायल रहितै तऽ धर्मराज के हरबै वाला दुनिया में केओ जन्म नहि लेलक, लेकिन शकुनी छल कऽ के माया से हरा देलकनि। आब कहबै जे किया गेलथि जुआ खेलै लए? कियाकि कलयुग के 5 गो जगह देलखिन हेँ, जुआ में, जीव हत्या में, पर स्त्री में, दारू में, छल से अर्जित धन में, 5टा में देलखिन। तऽ किया खेलाय लए गेलथि जुआ? युधिष्ठिर जी महाराज लोग के शिक्षा देल गेलखिन खेलाय लए जे धर्मराज युधिष्ठिर सनक व्यक्ति अगर जुआ खेलेता तऽ हुनकर पतन भऽ जेतै, सामान्य व्यक्ति की हेतै? द्रौपदी महारानी के चीर हरण भेलनि, भगवान रक्षा केलखिन, पांचों पांडव के वनवास दऽ देल गेलनि। बरसों तक वन में घूम घूम बाधा विघ्नों को चूम चूम होम धाम पानी पत्थर पांडव आए कुछ और निकट। सौभाग्य न सब दिन सोता है, देखो आगे क्या होता है। मैत्री की राह बताने को, सबको सुमार्ग पर लाने को भगवान एलखिन शांति दूत बनकर। हे दुर्योधन, दे दो केवल 5 ग्राम, रखो अपनी धरती तमाम। अब वही खुशी से खाएंगे, परिजन पर असी न उठाएंगे। दुर्योधन वह भी दे न सका, जो था आशीष वह ले न सका, उल्टा हरि को बांधने चला। हा? दुर्योधन कहलखिन तू 5 गाम दऽ दहुन पांडव के, हम तोरा वचन दै छियौ पांडव ने किछु कहतुन। ओ 5 गाम की रहे महाराज? दिल्ली, मद्रास, कलकत्ता, बम्बई, यह सब 5 गांव चले ओहि टाइम गांव रहे रे, 5टा गांव मंगने रहते। लेकिन वो नहीं दिलकैन। सूचिकाग्रेण दातव्यम बिना युद्धेन केशव, सुई की नोक के बराबर जमीन नहीं दूंगा बिना युद्ध के, सामर्थ्य है तो फरिया लीजिए। तो महाराज भयंकर युद्ध भले और युद्ध में तमाम राक्षसी सेना का भगवान संहार करवा दिलखिन, पांचों पांडव के निमित्त बनाकर महाभारत में विजय श्री प्राप्त भले। तत्पश्चात सुखदेव भगवान सुदामा जी के चरित्र सुना रहल छथिन। कृष्णस्यासीत् सखा कश्चित् ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः। भगवान के परम भक्त छथिन सुदामा जी। द्वारकापुरी में जगन गुजरात में हुनकर गांव छनि सुदामा जी के। सुदामा जी भगवान के परम मित्र छथिन, परम भक्त छथिन। दुर्वासा ऋषि के श्राप पड़ि गेल छनि, जाहिके कारण हुनका गरीबी छनि। दुर्वासा ऋषि एक दिन एलखिन सांदीपन मुनि के आश्रम पर। भोरे भोर कृष्ण सुदामा जी जाइ छथि गाय चरबै लए, लकड़ी आनै लए, हवन हेतै समिधा। गुरुवैन जलखै दै छथिन, पोटरी बान्हि कऽ टांगल रहे। दुर्वासा जी एलखिन, भिक्षाम दही। गुरुवैन कहलखिन कनी काल रुकू, अहाँके हम भोजन दै छी, तऽ ई दऽ दिअ ने, तऽ ई तऽ हमर बच्चाके लेल छियै, ई केना दऽ देबाक? माय अपन बच्चाके लेल राखल वस्तु ककरो दऽ सकैए? अपना स्वामियों के नहि दै छथिन, दोसर के आदत। दुर्वासा जी कुपित भऽ कऽ श्राप देलखिन जे अन्न ई खायत दरिद्र भऽ जायत। तऽ सुदामा जी त्रिकालदर्शी छथिन, हुनका पता चलि गेलै। सुदामा जी सोचै छथि हम यदि जाके गुरुवैन के कहबनि तऽ विश्वास नहि हेतनि, और यदि लऽ के जायब तऽ कृष्ण खा लेता, से नहि तऽ हमही खा लै छी एकरा। ओ जैन बुझि कऽ ओ दरिद्रताके स्वीकार कऽ लेलखिन। ताहि दुआरे दरिद्र छथि, लेकिन ओ भीख मांगे लए नहि जाइ छलथि लोकके एहिठमा। दर पे सुदामा गरीब आ गया है, भागवत में कतौ भीख मांगे लए नहि गेलखिन महाराज। सुदामा जी के विवाह भेलनि सुशीला से, लेकिन कहियो जीवन में भगवान से नहीं प्रार्थना केलखिन हमरा सुख संपत्ति घर आवे कष्ट मिटे तनका। कियाकि बुझै छथिन जे दुख में जे भजन होइ छै वास्तविक में सुख में नहीं भऽ पाबै छै। सुदामा जी भगवान से दिन राति भजन करै छथि, भक्ति मांगै छथि। सुशीला महारानी के संतान भेलनि तऽ बड़ा दुख भेलनि। एकटा महात्मा जी एलखिन भिक्षा के लेल, तऽ कहलखिन हमरा घर में किछु नहीं। महात्मा जी कहलखिन जिनकर मित्र द्वारकाधीश तकरा घर में गरीबी। तखन पता चललनि सुशीला के जे हमर स्वामी के मित्र छथिन द्वारका। एते दिन कहनैयो नहीं रहथिन ई बात। सब बात अपना पत्नियों के नहीं कहबाक चाही। धर्मशास्त्र कहै छथिन जे सब बात ई नहि जे जतऽ से सुनलहुँ एलहुँ साहेब के अपन कनिया कहि देलहुँ समाज। शास्त्र विरोध करै छथिन ई बात के, कियाकि हुनकर हृदय बड़ा कोमल होइ छनि, तैं सब बात हुनका नहि कहियौ, जे जरूरी छै उतनी बात हुनका कहियौ। आइ जखन सुशीला जी के पता चललनि तऽ सुशीला जी प्रार्थना केलखिन एक बेर जाउ द्वारकापुरी, हमर विश्वास कहैए अगर अहाँ श्याम सुंदर के दर्शनो कऽ लेबनि तऽ अहाँके हमर जे जीवन की दशा है ठीक भऽ जायत। तऽ पति कर्तव्य छियै जे अपन पत्नियों के बात के मानबाक चाही। तऽ सुदामा जी कहलखिन जायके तऽ इच्छा हमरो होइए, लेकिन केना जाय, किछु तऽ नहि लऽ कऽ जेबनि हुनका लए। सुशीला कहलखिन जे हम अहाँ लए रखने छी। याचित्वा चतुरो मुष्टीन विप्रान पृथक तंडुलान। सुशीला जी चारि अंगना गेलथि मांगे लए। लोग सब उपरागो देलकै, देखियो एकर इलाजो नहीं होइ छै। स्वामी एहन विद्वान, सांगोपांग वेद व्याकरण न्याय सब किछु कंठस्थ, तकर पत्नी घरे घरे भीख मांगे छै। ओकरा परवाह नहीं केने बिना कान से सुनि के निकालि देलखिन, आबि के देलखिन, कियाकि मोने मन विश्वास छै जे आब तऽ हमरा नहि जाय पड़त कतहु भीख मांगे के लेल, कि हमर स्वामी जा रहल छथि भगवान लग। वएह देलखिन और लऽ के बड़का पड़ी तऽ भगवान के द्वारपाल जाके सूचना देलखिन है। नाम सुदामा श्रवण सुनी निपी तज कमला कमला यत्न सुदामा ही आहो सिया राम। अति अनुराग हृदय मह छावा आहो सिया राम। अति अनुराग हृदय तब छावा आहो सिया राम। सादर लाए पलंग बैठावा, सादर लाए पलंग बैठावा, पग पखारी जल शीस चढ़ावा, पग पखारी जल शीस चढ़ावा, हरे अंक भव भी सिया राम। हरे अंक भव वीर विमोचन आहो सिया राम। सजल भय सर सिरुह लोचन आहो सिया राम। सजल भय सर सिरुह लोचन आहो सिया राम। भगवान हृदय से सुदामा जी के लगा के अपन पलंग पर बैसा के चरण प्रक्षालन करे के लेल जखन जल मंगेलखिन तो पानी परात को हाथ छुओ नहीं, नैनन के जल से पग धोए। एतेक बेमाय फाटल छै, ऐसे बिहाल विवायन से पुनि कंटक जाल, एतेक काट गरल छै, कंटक जाल लगे पुनि जोए। हाय महा दुख पायो सखा, तुम आए इते न किते दिन खोए। अहाँके आबे के इच्छा नहीं ही छलै तऽ किया नहि एलहुँ हमरा लगमे। सुदामा जी के तो बार बार भगवान संपत्ति देलखिन, एक बेर नहीं देलखिन, हजारों बेर संपत्ति देलखिन, लेकिन सुदामा जी ओकरा लुटा दै छथिन। एक से एक भक्त भेलखिन। कलयुग में एकटा भक्त भेलखिन, ओ धारक कात गेलखिन शौच करे के लेल, हाथ मटियावे ले जे माटि उठेलखिन तऽ तर में सोना के घैल रहे। भक्तमाल में कथा छै, नाभा दास जी महाराज लिखलखिन। और बड़ा भक्त रहथिन, गरीबी रहे। माटि उठेलखिन तऽ तर में सोना के कलश में असरफी भरल। कहलखिन राम राम, ई भोरे भोरी अधला चीज देखा गेल, हमरा सबके तऽ चौबनियो भेट जाय। जय लक्ष्मी महाराज, भोरे भोर चतरा बनि गेल। आ ओ अहाँके छोड़ि देलखिन, बंद कऽ देलखिन। दोसर ठाम माटि उठेलखिन तऽ ओतौ घैला, तेसर ठाम तऽ तेसरो ठाम घैला, जते उठबै छथिन ततऽ घैला। कहलखिन ई तऽ पछोर के नहि कहू तऽ ई जान पर अकच कऽ देलक, जो उठबे नहि करब, राख। छोड़ि देलखिन माटि, गाम पर एला। रातिमे सुतल रहै, घरमे तऽ किछु रहबे नहि करै, निश्चिंत से सुते कालमे चोर सब एलनि चोरि करै लए पंडीजी के घरमे। पंडीजी के बड़ा माल पानी होइ छै, दक्षिणा चलू चोरि करै लए चलै छै। हुनका तऽ जे होइन से साधु संत महात्मा के भंडारा में लगा दै छलखिन, रखते नहि छलखिन, एकटा ताला तक नहि रहनि घरमे। चोर सब रहे कोनटा पर जे सुतता पंडीजी तऽ घर में घुसि जायब सिंह काटि के। तऽ अपना कनिया के कहैत रहथिन ई बात। भोर में जे देखलखिन से राति में कहलखिन, भरि दिन तऽ भजन में लागि गेलखिन। की कहू भाग्यवान, आइ तऽ महाराज ओ सोना के सरफी आ सोना के कलश तऽ महाराज पछोर कऽ देने रहे, जान पर कऽ देलक। चोरवा कहलखिन देखियौ दुर्मतिया पंडीजी, ई तऽ लगे भगवान हमरे सब द्वारे एकरा नहीं भाग्य में देलखिन, हमरे सबके भाग्य द्वारे छै ओतऽ। चल चल चल। आयल जे ओ सब से जे हटेलकै माटि तऽ तर में साँप बिच्छू सब ल ल करैत पूरा घैला, जते माटि उठबै तते ओ साँप बिच्छू खद खद करैत। डर भऽ गेलै महाराज। कहलकै ओहो लगे पंडीजी बुझि गेलै, ई चोरवा सब एक कोनटा पर ठाढ़ पहिले से सेटिंग कऽ के राखि देने रहे। चल ई सबटा घैला के लऽ चल। माटि देलकै ऊपर से निकाललक घैला, कहलकै चल जाके 10टा घैला के घर में उझैल दै छी, मरता। आब हम पंडीजी सब सुतल छै, खपड़ा के घर रहे, खपड़ा हटा के सीढ़ी लगा के चार के कटल के सेहो नहि बुझलखिन, तते निश्चिंत से सुतल रहथिन। घर में उझैल देलकनि 10 घैला, झन आवाज। दीप लेसलनि जे की भेलै आवाज, तऽ सोना के ढेरी लागल। देखियौ, जहाँ सुमति तहाँ संपत्ति ना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदान। गोस्वामी बाजे लिखलखिन सोहिना नहीं लिखलखिन है ना, कहलखिन महात्मा जी लगे ई जान नहीं छोड़त, एकरा तो हम छोड़ के आयल रही, लेकिन ई कह रहल है जहाँ ई धन से भंडारा करू तो भगवान जब भी देता है तो छप्पड़ फाड़ के देता है। ऊपर चार काटल रहे, सब लुटा दिलखिन पूरा भंडारा क के, दीन दुखी के, जकरा दरिद्र के, जकर बेटी के विवाह नहीं, जकर जे रोगग्रस्त रहे, जकर बच्चा के पढ़ाई, पूरा ओकरा समाज के लेल समर्पित कर दिलखिन। एहन एहन लोग तो कलयुग में भेलखिन। विद्यापति जी सनक महात्मा भेलखिन मिथिला में। राजा शिव सिंह हुनका अपार धन संपत्ति दिलखिन, लेकिन कहियो अपन जीवन को चेंज नहीं केलखिन, वही ना रह गेलखिन। सुधीरा भोग करऽ लगला तऽ अभिमान क्रोध अभिमान सब कपार पर आबि कऽ बैस गेल रहनि सुधीरा के। लेकिन विद्यापति जी के हृदय में वो अभिमान, वो काम क्रोध नहीं प्रवेश कऽ सकले। कियाकि ओ जीवनमे कहियो राजा शिव सिंह के संपत्ति के गुमान नहि केलखिन, जीवन पर्यंत भक्ति भजन में जीवन बिता देलखिन। आइ देखियौ भगवान सुदामा जी के ओ पद प्रतिष्ठा, सादर लाई पलंग बैठावा, सादर लाई पलंग बैठावा, पग पखारी जल शीस चढ़ावा, पग पखारी जल शीस चढ़ावा। हुनकर चरण के आँखक नोर से धो के और ओ चरणामृत के अपना मस्तक पर धारण करै छै। रुक्मणी जी के आश्चर्य लगै छनि जे किमनेन कृतम पुण्यम अवधूतेन भिक्षुणा, ई फक्कर बाबाजी कोन एहन पुण्य केने रहैत जे समस्त जगत के स्वामी अपना आँखक नोर से हुनकर चरण के धो रहल छथिन। धन्य छथि। आ नहि शरीर पर हिनकर नीक कपड़ा छनि, नहि शरीर बढ़िया छनि, दुर्बल छथि, देख के एक एकटा हड्डी देखाइ पड़ै छै। भगवान कहलखिन रुक्मणी जी हमर बचपन के मित्र छै, आ संगे पढ़ने रही, पता याद है एक दिन हम सुदामा जी सने गेल रही जंगल लकड़ी आने के लिए, भयंकर बरखा भऽ गेलै और भरि राति सुदामा जी हमरा गाछ पर ओगरैत अपन धोती खोलि लेलखिन आ भगवान के झाँपि के रखलखिन, हिनका सर्दी नहि भऽ जाय। अपने थरथराय भोर में जे एलखिन गुरुजी ताके ताके जे हमर चेला सब कतऽ, भयंकर वर्षा भऽ गेल रहै, लगे जेना प्रलय आबि गेल रहै। तऽ गाछ पर चढ़ल सुदामा जी नग्न भेल भगवान के झपने बच्चा जकाँ। गुरुजी आशीर्वाद देलखिन है, हे सुदामा जी आइ हम आशीर्वाद दै छी अहाँके, संसार के समस्त विद्या समस्त ज्ञान अहाँके प्राप्त भऽ जाय। तुष्टोहम भो द्विज श्रेष्ठा सत्या सन्तु मनोरथा, अहाँके मनोरथ पूर्ण भऽ जाय और अहाँ जे कोनो शास्त्र के पढ़बै ओकर अहाँ कंठस्थ भऽ जायत। आशीर्वाद दै छी अहाँके। आ याद पड़लनि ओ दृश्य, ओतबी ओतबी बात नहि अहाँके पता है, हमरा लए चना चबेना गुरुबैन दै छलखिन हँ, खा लै छलथि। सुदामा जी के लाज भऽ गेलनि। सुदामा जी काख मानने छथिन, पुटरी के रखने छथि। एकटा बात कहू सुदामा जी, प्रेम से हमरा केओ चौरो दैया ने खाय लए तऽ हमरा बड्ड नीक लगैए। पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति, जे दवा के से प्रेम से दिया, प्रेम नहीं है तो छपनो भोग कम स्वीकार नहीं कर भगवान कहै छै। दुर्योधन कतेक स्वागत केलखिन लेकिन भगवान स्वीकार नहीं केलखिन। विदुर जी महाराज के घर में जाके भगवान साग खेलैत, केला के छिलका खा लेलखिन, केला के गुद्दा नीचा खसा दै छथिन प्रेम विभोर भऽ के विदुरानी जी, और केरा के छिलका दै छथिन खाओ, आ भगवान ओ देने चलि जाए। मालभोग एक नंबर रहे, छोटकी छोटकी चिमी दऽ देलखिन करकरा के। आ विदुर जी कहलखिन ई की करै छी? कहलखिन आब हमरा भूखे नहि लागल है, जे स्वाद केला के छिलका में रहे से स्वाद केरा में नहीं है। ताहि दुआरे भगवान छीन लेलखिन हाथ से। ओ जरूर हमर भौजी हमरा लग किछु ने किछु पठेने हेतै, तऽ जाके एक मुट्ठी खेलखिन हेँ, एक लोक के राज, दोसर मुट्ठी दू लोक के राज तऽ देलखिन। अब तेसर मुट्ठी खेथिन तऽ रुक्मणी महारानी कहलखिन सरकार हमरो सब लए रह दियौ, डिपार्टमेंट बड़ नमहर छै, ई 16,108 कतऽ जेथिन? ब्रह्मा जी सब थरथराइत जाइत, हमर सबके जे छै से महाराज रिजाइन भेटलै, रिजाइनिंग लेटर, इस्तीफा दऽ कऽ आब जाय पड़त कतहु भजन करै लए, कियाकि सम्पूर्ण ब्रह्मांड दऽ देथिन सुदामा जी के। एमहर द्वारकापुरी सनक सुदामापुरी के निर्माण करबे के लेल महाराज पठेलखिन है विश्वकर्मा जी के। सुशीला कहलखिन अगर देवा के तो पहले पूरा गाम के दियो, हमरे टा कोठा वाली बना देते से काज चले वाला नहीं है, क्योंकि जकरा घर से हमर गुजारा होइ छलै ओकरो सबके पहले दियो। पूरा गाम के लोग के घर बनायल गेलै। एहन महाराज भाग, एहन बुद्धि रहे सुशीला महारानी के। सुदामा के अर्थ है छै सुंदर धन, सु मने सुंदर, दाम मने धन। तो दुनिया के सबसे सुंदर धन की छियै? तो सुंदर धन छियै भक्ति। सुंदर धन छथिन भगवान के नाम, आ सुंदर धन भगवान। एहिसँ पैघ सुंदर धन की हेतै महाराज? पत्नी के छथिन सुशीला, जिनकर बुद्धि सज्जन भऽ जाइ छथिन, जिनकर मन सज्जन भऽ जाइ छथिन, तऽ महाराज राम राम तही सुमिरन कीन्हा, हृदय हरस कपि सज्जन चीन्हा। सज्जन के जे भगवान के भक्ति करे आ दुर्जन के जे धर्म से विमुख है, जे धर्म से विमुख है दुर्जन है, और जे भगवान में लागल छै, धर्म में लागल छै, सत्कर्म में लागल छै, देश सेवा, समाज सेवा, सबसे प्रेम, वह व्यक्ति सज्जन छै। एहि तरह सुदामा जी के महाराज परम पद दिलखिन भगवान। सुदामा जी जखन एलखिन तऽ देखलखिन महल निर्माण। प्रातः काल सुदामा जी कहलखिन, सरकार हमरा ई धन संपत्ति नहीं चाहिए। नूनम बते तनमम दुर्भगस्य सस्वदरिद्रस्य समृद्ध हेतु। हम जहिना दरिद्र रही तहिना गरीबे हमरा नीक लगे, गरीबे नीक लगे, कियाकि गरीबी में जे भजन कयल होइ छै से अमीरी में भजन नहीं कयल होइ छै। मन लागो मेरो यार, मन लागो मेरो यार फकीरी, मन लागो मेरो यार फकीरी में, मन लागो मेरो यार फकीरी, मन लागो मेरो यार फकीरी में। जो सुख पायो राम भजन में, सो सुख नाही अमीरी में। जो सुख पायो राम भजन में, वो सुख नाही अमीरी में। मन लागो मेरो यार फकीरी में, मन मन लागो मेरो यार फकीरी में, मन लागो लागो यार फकीरी में, मन लागो मेरो यार। ओ प्रेम नगर में रहनी हमारी, काहे फिरत मगरूरी में। प्रेम नगर में रहनी हमारी, काहे घमंड फिरत मगरूरी में। हाथ में कुंडी बगल में सोटा, चारों दिशा जागीरी में। हाथ में कुंडी बगल में सोटा, चारों दिशा मगरूरी में। ओ कहत कबीर सुनो भय साधो, साहिब मिले सबूरी में। कहत कबीर सुनो भय साधो, साहिब मिले धैर्य धैर्य मगरूरी में। मन लागो मेरो यार फकीरी में, मन लागो मेरो यार फकीरी में। जो सुख पायो राम भजन में, सो सुख नाई अमीरी में। जो सुख पाओ राम भजन में, वो सुख नाही अमीरी में। मन लागो मेरो यार फकीरी में, मन लागो मेरो यार, मन लागो मेरो यार। भला बुरा सब का सुन लीजे, कर गुजरान गरीबी में। भला बुरा सब का सुन लीजे, कर गुजरान गरीबी में। मन लागो मेरो यार फकीरी में, मन लागो मेरो यार फकीरी में। मन लागो लागो यार फकीरी में, मन लागो मेरो यार फकीरी में। मन लागो मेरो यार फकीरी में, मन लागो मेरो यार फकीरी में। जे सुदामा जी के चरित्र के सुनै छै तो परम पद के प्राप्ति करै छै। आगू के प्रसंग में भगवान कुरुक्षेत्र में पूर्ण कुंभ लगले, पूर्ण सूर्य ग्रहण, यशोदा मैया के, नंद बाबा के, सब गोटे के श्याम सुंदर कन्हैया के दर्शन भेलनि। कुंभ लगले, पूर्ण सूर्य ग्रहण के समय रहे, तो समस्त द्वारका वासी सेहो एलखिन। तऽ वृन्दावनके सेहो सब एलखिन। आइ सबके दर्शन भेलनि सबके। यशोदा मैयाके कोरामे जखन लल्ला बैसलखिन तखने हुनकर प्राण एलै। पर इम्हर भगवान तऽ हरदम राधे राधे रटैत रहै छथिन, तऽ 16,108 टा छथिन। हिनका सबके एहन जे हमरो सबसँ बेसी प्रेम करैत हेथिन राधा रानी, हमरो से बेसी प्रेम। तऽ कहलखिन जाओ जाके देखियौ ने। तऽ राधा रानी के चरण नख के दर्शन भेलनि तऽ सब बेहोश भऽ गेलखिन, एतेक सुन्दर छथिन। और सेवा केलखिन हेँ। हड़बड़ी में रुक्मणी जी गर्म दूध पिया देलखिन राधा रानी के। भगवानों के तहिना दियनि जेना अपना जे नीक लागे तहिना दिया। अब इन्हें तते खोला के दऽ दियनि जे जेना अपन जी पाकि जाय तऽ भगवानों के जी पकतनि ने। गर्म दूध दऽ देलखिन रुक्मणी महारानी। एबाक हड़बड़ी रहनि श्याम सुंदर कन्हैया लगमे। एलखिन तऽ रातिमे पूरा छाती फोका भगवान के। कहलखिन ई किया भऽ गेल ने? कहलखिन अहीं तखन दूध पिया देलहुँ गरम। तऽ अहाँ कहाँ पियलहुँ? हम तऽ राधा रानी के देलियै। तऽ कहलखिन राधा रानी तऽ हमर हृदय छियै, तऽ अहाँ तऽ हमरे देलहुँ ने। तखन बुझलखिन जे राधा रानी और श्याम सुंदर के प्रेम की छै। परस्पर दो चकोर दो चंदा, परस्पर दो चकोर दो चंदा। जेना चंद्रमा और चकोर के जे प्रेम छै दुनिया लोक नहीं बुझते। चकोर अपन बैसल रहे चंद्रमा के चांदनी किरण में, चंद्रमा दिस टुकुर टुकुर तकैत रहे छै। अभी प्रेम की छै एकर कोनो जवाब नहीं छै। फूल में सुगंध छै एकर कोनो जवाब नहीं छै। पानिक पानि में शीतलता छै एकर कोनो जवाब नहीं छै। भगवान सूर्य के प्रभा छनि, आभा छनि, ओकर कोनो जवाब नहीं छै महाराज। आ भगवान सूर्य उदय छथिन आ फूल खिल जाइ छै, एकर कोनो जवाब नहीं छै। स्वाभाविक गुण छै। ठीक तहिना भक्त और भगवान के जे प्रेम छनि हुनकर नैसर्गिक गुण छनि। भक्त बनले बनायल अबै छथिन धरती पर में। ताहि दुआरे भक्ति करू, भगवान के भजन करू, जीवन के यह सार तत्व छियै। आगू भगवान सोचै छै जे द्वारका के तऽ संख्या बड भऽ गेलै। कतेक संख्या छै? तऽ 3,88,00,000 केवल टीचर छथिन द्वारका में बच्चा के पढ़ावे के लेल। 3,88,00,000। भगवान के अपने धिया पुता कतेक छनि? हरेक पत्नी से 10 टा के बेटा, 1 के बेटी। संख्या बड़ा अपूर्व संख्या भऽ गेलै, विशाल भऽ गेलै। तऽ भगवान सोचै छथि जे सबके तऽ समेटलहुँ, एकरो समेट कऽ लऽ कऽ चलिए जाय। तऽ भगवान ब्राह्मण सबके बजेलखिन हँ, महात्मा सबके, ब्राह्मण पंडित सबके, महात्मा सबके देख कऽ सबके भाव एक रंग नहि भऽ पाबै छनि, सबके अलग अलग भाव रहै छै। बच्चा सब रहै उचक्का 10टा, अभिमान में आबि कऽ एकटा लड़का के लड़की बना कऽ नारी के रूप धारण करा कऽ साड़ी पहिरा कऽ पेट में गेरुआ बनि कऽ लऽ गेलखिन महात्मा सब लग। देखियौ तऽ कनि नई नवेली दुल्हिन छथिन, इनका बेटा हेतनि कि बेटी से देखियौ। दुर्वासा जी कहलखिन ने बेटा हेतै ने बेटी, एकरा पेट से जे निकलतो लोहा के फाड़ तो पूरा वंश के नाश कर देतो। तो पेट में तो लोहा रहे ने, कपड़ा रहे, खोलल के तो लोहा रहे। वह लोहा के चूर्ण करा के समुद्र में फेंकल गेलै, ओ भऽ गेलै गाछ, एरंड गाछ। भगवान के पता चले तो भगवान कहलखिन चलू, वो महात्मा सब अखन प्रभासक क्षेत्र में छथि, प्रभास क्षेत्र में चली। तो महाराज गेलखिन ओतऽ, लेकिन सबके अभिमान रहनि। भगवान कतबो बुझेलखिन तो सब युद्ध करऽ लगलखिन और वएह गाछ लऽ कऽ मारि मारि कऽ भोगि भोगि कऽ सब एक दोसर के प्राणांत कऽ देलखिन। भगवान यशोदा में और राधा रानी के दुनू गोटे के विमान पर में आरूढ़ कऽ के बजेलखिन। तऽ राधा युगल रूप छथिन दुनू गोटे सरकार। भगवान यशोदा मैया के विदा केलखिन, नंद बाबा के विदा केलखिन, वसुदेव जी देवकी मैया सबके विदा केलखिन, अष्टपटरानी सबके सब विदा केलखिन। अंत में छथिन केवल अर्जुन, उद्धव जी और मैत्रेय ऋषि। मैत्रेय जी के भागवत के ज्ञान देलखिन, सबके भागवत के ज्ञान देलखिन। मूल भागवती कथा एकादश स्कंद में छै, भगवान की की कथा सुनेलखिन, ई कथा भगवान सबके सुनेलखिन। यदि हमरा प्राप्ति करऽ चाहै छी तऽ गुरु के शरणागत भऽ के हमर नाम के जप, हमर कथा के आश्रय लिअ, हमर मूर्ति विग्रह के पूजा करू, उत्सव मनाओ, रामनवमी, कृष्णाष्टमी, विवाह पंचमी इत्यादि जुलूस निकालू, यात्रा करू, तीर्थ यात्रा करू, साधु संत महात्मा के सेवा करू, भजन करू। यह जीवन के सार तत्व छियै। और सदैव भागवत कथा सुनैत रहू, एको दिन नहीं छुटबाक चाही जीवन में। 5 मिनट के लेल सुनू, 1 मिनट के लेल सुनू। मोबाइल महारानी के कृपा छै, सबके घरे घरे मोबाइल है। 354 रुपया के डाटा दऽ दियौ तऽ महाराज भरि महीना सुनैत रहू। बड़का बड़का महाराज सब कथा, लाखक लाख रुपया खर्च होइ छनि जिनकर कथा कराबै में, 20-20 लाख, 40-40 लाख। औरो कथा केवल अहाँ 300 टका में सुनि लेलहुँ, लेकिन हमरा अहाँके तऽ भाव नहि। हमरा तऽ खाली गप करै लए बैसबै, चौकरही लागल है, ताश पर ताश, चाय पर चाय, गप पर गप, मीना बाजार, शॉपिंग मॉल, एहिसँ फुर्सते नहि। एहिसँ समय बचा कऽ हम मना नहि करै छी, लेकिन किछु समय निकालि कऽ भगवानोके लेल समय दियौन, कथोके लेल समय दियौन, कीर्तनके लेल समय दियौ, कियाकि जीवन अंत समयमे इएह काज देत। अंत समय हरिमुख नहीं आवे तो काशी और मदीना क्या, हरिनाम नहीं तो जीना क्या। काल सदा अपने रस डोले, ना जाने कब सिर चढ़ बोले। देह परी रह जाए यहीं पर तो कुंडल और नगीना क्या, हरिनाम नहीं तो जीना क्या। भूषण से सब अंग सजावे, जिहबा पर हरिनाम ना आवे। इसलिए हरि का नाम जपो निशिबासर, इसमें फिर बरस महीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या। खूब भगवान का नाम लिया, चलेत फिरेत, उठेत, खाएत पिबेत, हंसेत गवेत, भगवान का नामे हमरा अहाँके जीवन में कल्याण करते। भगवान द्वारकापुरी के सातम दिन डूबि जेतै तऽ अर्जुन के विदा केलखिन। जे सब मरल मारल रहथिन तिनका सब गोटे के संस्कार केलखिन। अर्जुन एलथि हस्तिनापुर, वज्रनाभ जी के मथुरा के राजा बनेलखिन, हस्तिनापुर के राजगद्दी परीक्षित जी के देलखिन। सब गोटे महाप्रयाण कऽ गेलथि। भगवान आब जायके जखन बेर भेलनि तऽ उद्धव जी कहलखिन, सरकार अहाँ जे चलि जेबै तऽ कलयुग के भक्त सब अनाथ भऽ जेतै। तऽ भगवान राधा माधव एहि कलयुग के भक्त के चिंता कऽ के भागवत शास्त्र में प्रवेश कऽ गेलखिन। ई जे भागवत शास्त्र छथि सामने में, ई साक्षात भगवान युगल प्रिया प्रियतम सरकार छथिन। जे घर में हिनकर पूजा होइ छनि, आरती होइ छनि, ओतऽ सदैव भगवान सपरिकर निवास करै छथि। तैं प्रयास करू, भागवत पुस्तक खरीद कऽ आनू, घर में राखू। 700 रुपया बेसी से बेसी खर्च हैत, दुनू खंड, और जाहिमे हिंदी और संस्कृत दुनू छै। समय जखन भेटत तऽ कखनो कालके पढ़ियो लेल करू। संस्कृतमे तऽ संस्कृतमे, नहि तऽ हिन्दीमे तऽ हिन्दीमे हुए, और नहि मैथिलीमे सुनैके इच्छा हुए तऽ लाइव टेलीकास्ट यूट्यूब पर सर्च करियौ नटवर नारायण दास जी महाराज, तऽ अहाँके मैथिलियोमे सुनै लए भेटत, हिन्दीमे सेहो सुनै लए भेटत। चाहे राम कथा सुनी, देवी भागवत, शिव महापुराण, चाहे श्रीमद् भागवत, सब कथाके प्रसारण लाइव टेलीकास्टके माध्यमसँ होइत रहै छै। तऽ एक बेर जाके कनि सर्च कऽ के सब्सक्राइब कइए देबै अपना यूट्यूब चैनल पर मे, और फेसबुक के माध्यम से सेहो चलै छै, इंस्टाग्राम पर मे सेहो छै। अहाँ सब एकरा जरूर जुड़ी एहिसँ, कियाकि अपन समाजके छी, अपन मिथिला मैथिलीके लेल समर्पित छै। अपना मिथिलामे मैथिलीमे होइ छै, बाहर गेला पर मे हिन्दीमे होइ छै। सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के कहै छथिन, आब सावधान भऽ जाउ, तक्षक नाग आबि रहल छथि। आब डर नहि ने भऽ रहल है? कहलखिन, अहाँके मुखारबिंद से कथा सुनि कऽ हम निर्भय भऽ गेलहुँ। भगवान के कथा जे छथिन, तब कथा अमृतम तप्त जीवनम कविभिरीडितम कलमशापहम श्रवण मंगलम श्रीमदाततम। श्रवण मंगलम सुनिद्री जीवन के उद्धार कऽ दै छै महाराज। भुवि गृणंति ते भूरि दा जना। श्रवण मंगलम श्रीमदाततम, जे सुनतीन हुनकर मंगल हेबे करतनि। मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जहि जपत पुरारी। खूब प्रेम से कथा के रस के पान करू। तक्षक नाग एलखिन, ई शरीर तऽ खोलसा छियै, तऽ पहिले से मरल छै, एकरा की मारबै, आया है सो जाएगा। लेकिन एहिमे जे आत्मा बैसल छथिन, हुनका परम पद गोलोक धाम भेट गेलनि परीक्षित जी के। हिनकर पुत्र जन्मे जाय जी पुत्र सर्प जग केलखिन जे हमर पिता के मारि देलथि सांप, आस्तिक मुनि आबि कऽ बंद करवेलखिन। और अंत में महाराज जन्मे जय जी महाराज प्रायश्चित के लेल महाभारत और देवी भागवत सुनलथि। कलयुग के जतेक क्रियाकलाप छै ओकर वर्णन केलखिन। तऽ कलयुग के वर्णन अहाँ की कह, कलयुग तऽ देखिए रहल छै जे भऽ रहल छै से, और एखन कम भऽ रहल है, बड़ा भयानक समय आबि रहल छै महाराज। कलयुग के जे प्रपंच छै बर्दाश्त नहीं है, तो दुनिया में वह टा बर्दाश्त कऽ सकत जे भगवान के शरणागत रहत। तैं भगवान के भजन के आश्रय लऽ लिअ। यदि अहाँके कलयुग के प्रपंच से, एहि झंझावात से अहाँके बचबाक है तऽ भगवान के नाम के शरणागत। नाम में की छै? राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। एतनी तऽ करबाक छै महाराज, कतेक हल्लुक छै। या यदि केओ गैर पढ़े लए कहि दिया तऽ 10 मिनट में 10 कप चाय बनते अहाँके। कए गिलास पानि लोक पी ले। लेकिन भगवान के कथा, भगवान के नाम के ओ प्रभाव छै जे प्यास नहि लगै छै, भूख नहि लगै छै। ताहि दुआरे खूब प्रेमसँ सभगोटे कथाके श्रवण लाभ प्राप्त करब। सभगोटे बडभागी छी जे 7 दिन समय दिलियै। भगवान परीक्षो लै छथिन, सुन्दर समयो कऽ देलखिन। भगवान कथाके विश्राम करबाक छै ने, तऽ विश्वास बिन विश्वास भगति नहीं, तेह बिन द्रवहि न राम। राम कृपा बिनु सपने हो जीवन लह विश्राम। ताहि दुआरे विश्वासे पर सबटा टिकल छै। ठाकुर जी पर विश्वास राखू, राधा रानी पर विश्वास राखू, खूब भजन करू। हम सब तऽ धिया पुता छी, हमर सबके स्वभाव तऽ चंचल है, नामे चंचले वाला छै। ताहि दुआरे सबगोटे क्षमा करबै जे अपराध भेल हेतै 7 दिनमे, और जे त्रुटि भेलै, त्रुटिए टा भेल हेतै, नीक तऽ भेले नहि हेतै, कियाकि कहियो जीवनमे पढ़लियै नहि ढङ्गसँ, आ गुरुजी बैसा देलखिन सरकार व्यास गद्दी पर मे। तऽ जे अहाँके नीक लागल हैत ओ गुरु कृपासँ अहाँके प्राप्त भेल, आ जे अधलाह बुझायल हैत ओकरा छोड़ि देबै एते। सबगोटे बड़ा प्रेम भाव सब कहियो, बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय श्री राध, जय जय श्री राध। एक बेर सबगोटे आयोजक परिवार के लेल कनि ताली बजा के आशीर्वाद दियौ। जहिना श्रीमान सरोज बाबू जीवन में सदैव भक्ति में लागल रहथि, हिनकर सब परिवार सब गोटे प्रसन्न रहथि, और जे सब गोटे एलहुँ कथा सुनै लए अथवा नहि एलहुँ, सब गोटे के जीवन में भगवान खूब मंगल करथि। ई व्यासपीठ से सबके लेल आशीर्वाद है। और हाथ जोड़ के सब गोटे एकटा श्लोक छै, अंतिम श्लोक, तकरा सब गोटे उच्चारण करी। नाम संकीर्तनम यस्य, नाम संकीर्तनम यस्य, सर्व पाप प्रणाशनम, सर्व पाप प्रणाशनम, प्रणामो दुख शमनः, प्रणामो दुख शमनः, तम नमामि हरिं परम, तम नमामि हरिं परम, तम नमामि हरिं परम, तम नमामि। कनि हाथ को ऊपर कऽ प्रेम से राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण, कृष्ण कृष्ण, राधे राधे, राधे राधे, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, श्याम श्याम, श्याम श्याम, राधे राधे, राधे राधे। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे। श्याम नाम महाराज की जय। श्री गुरुदेव भगवान की जय हो। एक बेर सबगोटे अपनो ले ताली बजा लिअ सबगोटे। अहाँ सब एतेक विचित्र परिस्थिति भऽ गेलै 2 दिन से, लेकिन तैयो अहाँ सबके भाव बहुत है। सबगोटे बड़ा प्रेम भाव से एहि छोट बच्चा के मुँह से कथा सुनै के लेल एलियै, ताहिके लेल सबगोटे के प्रणाम करै छी। आजो कथा के ते विश्राम आओ बड़ा प्रेम भाव से आरती में प्रवेश करी। एक बार झांकी के दर्शन सेहो सबगोटे करब, लेकिन आरती के बाद सबगोटे झांकी के दर्शन करब। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सबके संकट दूर करेगी हो, सबके संकट दूर करेगी ये बरसाने वाली। बजाओ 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 राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली। सबके संकट दूर करेगी, सबके संकट दूर करेगी, सबके संकट दूर करेगी, सबके संकट दूर करेगी ये बरसाने वाली। बजाओ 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 रे बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली। मेरे प्रेम से सब उठे मस्ती में। जय हो। सृष्टि का आधार है राधा, सृष्टि का आधार है राधा, करुणामयी सरकार है राधा, करुणामयी राधा नाम की ताली। प्रेम सुधा बरसाने वाली, प्रेम सुधा बरसाने वाली, करुणा रस छलकाने वाली, करुणा रस झलकाने वाली, तन मन सब ये शीतल कर दे, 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 भर देगी खुशहाली। बजाओ बजाओ रे बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली। कृपा दृष्टि जिस पर कर देती, कृपा दृष्टि जिस पर कर दे, जीवन में खुशियां भर देती, जीवन में खुशियाँ भर देती, मन उपवन में फूल खिले और, उपवन में फूल खिले और, मन उपवन में फूल खिले और, उपवन में फूल खिले और महके डाली डाली। बजाओ बजाओ रे बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली। ओ और कोई फिर चाह करे क्यों, और कोई चाह करे, और कोई फिर चाह करे क्यों, और कोई फिर चाह करे, दुनिया की परवाह करे क्यों, दुनिया की परवाह करे। सावरिया की स्वामिनी है ये, सावरिया की स्वामिनी है, सावरिया की स्वामिनी है ये, सावरिया की स्वामिनी है, करती है रखवाली। बजाओ बजाओ रे, अरे एक बार प्रेम से साहब गोटे हाथ ऊपर कर बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली, ओ सबके संकट दूर करेगी, सबके संकट दूर करेगी, सबके संकट दूर करेगी, सबके संकट दूर करेगी, ये बरसाने वाली। बजाओ बजाओ रे बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ राधा नाम की ताली, बजाओ नाम की ताली, बजाओ राधा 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 नाम की बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हमर एकटा आग्रह छलए, कथाके विश्राम नहि, अनवरत चलत, जावत हमरा शरीरमे एक बूंद खून रहतै हम तैयार छी। जय हो, ताली बजा दे उनका। आओ सब गोटे आरती के दर्शन करी। जय हो। आरती के उपरांत जिनका जे भगवान के अर्पण करवा खेत से करब, बस भऽ गेलै 5 मिनट में भगवान के आरती के बाद विश्राम भऽ जेतै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। गाओ सखिया रति पियार प्यारी की, गाओ सखिया रति पिया और प्यारी की, गाओ सखिया रति पिया, गाओ सखी आरती पिया और प्यारी की, भानु दुलारी की, गिरिवर धारी की, भानु दुलारी सखी आरती पिया और प्यारी की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। कंचन थार कपूर सजाओ। कंचन थार कपूर सजाओ। धूप दीप और चवर डुलाओ। धूप दीप और चवर डुलाओ। बलि बलि जाऊं सखी कुंज बिहारी की। बलि बलि जाऊं सखी कुंज बिहारी की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। बैठे सिंहासन लिए गलबा। बैठे सिंहासन लिए गरबानी। रसिक जनन हिय बसत सदा। रसिक जनन बसत सदा। नयन लखोरी छवि जुगल बिहारी की। नयन लखोरी चरण बिहारी की। गाओ सखिया रति पिया और प्यारी की। गाओ सखिया रति पिया और प्यारी की। मोर मुकुट कुंडल बनमाला। मोर मुकुट कुंडल बनमाला। मुरली अधर धर बैठे नंदलाला। मुरली अधर धर बैठे नंदलाला। ब्रज जीवन धर हिय सुखकारी की। ब्रज जीवन सुखकारी की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। शीस चंद्रिका की छवि न्यारी। शीस चंद्रिका की छवि न्यारी। नील बसन तन सोहत साड़ी। नीले बसन सोहत साड़ी। ललित किशोरी राधे बरसाने वाली की। ललित किशोरी राधे बरसाने वाली की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। गाओ सखी आरती पिया और प्यारी की। भानु दुलारी की गिरिवर धारी की। भानु दुलारी की गिरिवर धारी की। राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण हरि बोल। राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। प्रेम से कहो राधा रानी सरकार की जय, श्री गुरुदेव भगवान की जय, श्री भागवत भगवान की जय, श्री व्यास भगवान की जय, श्री सुखदेव जी महाराज की जय, श्री परीक्षित जी महाराज की जय, श्री हनुमान जी महाराज की जय, आज के आनंद की जय, मिथिला द्वीप ग्राम की सकल श्रोता समाज की, आयोजक परिवार की जय। जय श्री राधे श्याम।